भीष्म दालव्यान, रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन, पुण्यानिमान परम भागवता नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम, ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं, योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं, श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च, पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं, गलात्मानं निकुञ्जस्थं, गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च, जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाशे विघ्न अनेक। श्री राधा मेरी मातु है, पिता मेरो घनश्याम, इन दो के चरणन में बारंबार प्रणाम। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान्, सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थ सिद्धये। उलंग सिंधो सलिलम शलीलम यह शोक वहनी जनकात्मजाया, आदाय तेनैव ददाह लंका, नमामि प्राञ्जलिराञ्जने। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं, तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं, बाष्पवारि परिपूर्णलोचनं, मारुतिं नमत राक्षसान्तकम्। आत्मा तुम गिरिजामति सहचरा प्राण शरीरम गृहम, पूजा ते विषयोपभोग रचना, निद्रा समाधि स्थिति, संचार पदयो प्रदक्षिण विधि स्तोत्राणि सर्वा गिरौ, यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शंभो तवाराधनम्। कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां, सञ्जीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना, अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्। जय राधे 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 राधे, जय राधे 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 राधे। राधे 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 राधे, जय राधे। राधे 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 राधे। परम धन राधे, जीवन धन राधे। परम धन राधे, जीवन धन राधे। परम धन राधे, जीवन धन राधे, परम धन राधे, जीवन धन राधे। जय राधे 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 राधे, जय राधे राधे। राधे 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 राधे। बरसाने वाली राधे, मोहन की प्यारी राधे। बरसाने वाली राधे, मोहन मोहन की प्यारी राधे। बरसाने वाली राधे, मोहन की प्यारी राधे। बरसाने वाली राधे, मोहन की प्यारी राधे। हमारी प्यारी राधे, राधे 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 राधे। संतों का धन राधे, भक्तों का मन राधे। संतों का मन राधे, भक्तों का मन राधे। संतों का धन राधे, भक्तों का मन राधे। संतों का का धन राधे, भक्तों का मन राधे। ओ राधे राधे राधे, राधे राधे राधे। ओ राधे राधे राधे। राधे राधे राधे। परम धन राधे, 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 राधे राधे। पुष्पान दुलारी राधे, ओ राधे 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 राधे। पुष्पान दुलारी राधे, संतों की प्यारी राधे। पुष्पान दुलारी राधे, संतों की प्यारी राधे। वो प्यारी प्यारी राधे, वो न्यारी न्यारी राधे। प्यारी प्यारी राधे, प्यारी प्यारी राधे। वो प्यारी प्यारी राधे, वो न्यारी न्यारी राधे। प्यारी प्यारी राधे, प्यारी प्यारी राधे। जीवन धन राधे, राधे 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 राधे। हमारी प्यारी राधे, राधे राधे। हमारी प्यारी राधे, राधे राधे। प्यारी प्यारी राधे, राधे राधे। हमारी प्यारी राधे, राधे राधे। राधे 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 राधे। श्री राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जोग पान। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय। जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जगेश्वरी गो माता की जय हो। समस्त ब्रजमंडल धाम की जय हो। 84 कोष ब्रजमंडल धाम की जय हो। श्री वृंदावन धाम की जय हो। श्री वर्षाना धाम की जय हो। श्री जमुना महारानी की जय हो। श्री राधा रानी की जय हो। जय जय श्री राधे। श्याम नाथ महाराज की जय। जय जय श्री राधे। श्याम नाथ महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव और हुनक मंगलमय भागवत कथा परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में दंडवत प्रणाम करेत, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान भागवत भगवान का बारंबार वंदन करेत, समुपस्थित समस्त संतजन, भक्तजन, विप्रगण, श्रोतागण, भक्तिमती मातृशक्ति, जजमान परिवार सब गोटे के व्यासपीठ से बारंबार अभिनंदन करेत, श्रीमद् भागवत कथा रूपी ज्ञान गंगा में आइ हम षष्ठम दिवस में प्रवेश करब। डुबकी लगायब। सब गोटे अपन मन के शांत कऽ के दत्तचित्त भऽ के ई देव दुर्लभ श्रीमद् भागवत जी के कथा के रसास्वादन करी। भगवान अखिल जगत के स्वामी छथि। आह्लादनी शक्ति रास रासेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी राजराजेश्वरी त्रिपुर सुंदरी रास रासेश्वरी श्री राधा रानी भगवान के लीला में सहयोग करे के लिए समुपस्थित छथिन। सुखदेव भगवान कहै छथिन, जखन कंस महाराज के पता चललनि ओ महामाया के माध्यम से जे हमर काल आबि गेला, बड़ा भयभीत भऽ गेलखिन। रातिमे नींद नहि भेलै। आपातकालीन इमरजेंसी मीटिंग आयोजन भेलै, महाराज, जे हमर काल आबि गेल, आब हम की करब? राक्षस सब कहलखिन, चिंता नहि करू। मूलम ही विष्णुर देवानाम यत्र धर्म सनातन। सनातन धर्म के जड़ छिया भगवान और सनातन धर्म तस्य च ब्रह्म गो विप्राह तपो यज्ञाह सदक्षिणा। सनातन धर्म के जे अस्तित्व छे से ब्राह्मण के कारण छे, वेद के कारण छे, भक्त के कारण। भक्त सब जाति में होइ छथिन। वेद के कारण, गोमाता के कारण, यज्ञ के कारण, दक्षिणा के कारण, तपस्या के कारण। एकरा सबके जे नष्ट कऽ देबै ने, तऽ भगवानो अपने नष्ट भऽ जेता। विप्राह गावश्च वेदाश्च तपः सत्यम दमः शमः श्रद्धा दया तितिक्षा च कृतवश्च हरेस्तनु। ई भगवान के शरीर छथिन, हिनका सबके नष्ट कऽ दियौ, देवता सेहो नष्ट भऽ जेता, भगवान सेहो नष्ट भऽ जेता। और महामाया तऽ कहलथि जे काल जन्म लेलक हन। ई तऽ नहि कहलथि काल एलथि, काल जन्म लेलथि। जन्म ले वाला बच्चा छोटे हेतै अखन। और छोटका काल के मारे में बेसी डर नहीं। सांप यदि छोट रहो लठिया दै छै, तऽ छोटकी बच्चा के मारे में कते काल लगतै सरकार? एहि लए अहाँके टेंशन नहि करबाक छै। ई हमर सबके भार छी। अहाँके काल के केना सिस्टम मे लगेबाक छै, हम सब कऽ देबै। अहाँ निश्चिंत रहियौ, सुतू खूब प्रेमसँ। अहाँ लगे 2-4 महीनासँ सुतलहुँ नहि, ताहि दुआरे अहाँके ई स्थिति अइ। अहाँ शयन करू, बाँकीके भार हमरा पर दऽ दिअ। ई सब अपन निकलि गेला छद्म रूप धारण कऽ के राक्षस राक्षसी सब गामे गामे ब्रजमंडल में। 84 कोस ब्रजमंडल छै। 84 कोस ब्रजमंडल में असंख्य गांव छै। कोनो ने कोनो रूप बना के गामे गाम जे अंगना में जाके सुनै छथिन बच्चा के चेहों, बस रूप बदल के चलि गेला, बच्चा के मारि दै छथिन। आस मारल जा रहल छै। सुखदेव भगवान कहै छथिन, हे राजन परीक्षित, हे परीक्षित जी महाराज, जकर विनाश होय के समय होइ छै, वह व्यक्ति संत और भक्त के अनादर करै छथिन। संत और भक्त भगवान के विभूति छथिन, अंग छथिन। भगवान तऽ कहलखिन ने, साधुनाम हृदयम मह्यम। भक्त हमर हृदय है और भक्त के कष्ट पहुंचते हैं तो ताहि दुआरे जकर विनाश होय के समय रहै छै, आयु श्रियम यशो धर्मम लोकान आशीष एव च हंति श्रेयांसि सर्वाणी पुंसो महदतिक्रमः। जे व्यक्ति कुकर्म करैए, कुकर्म केलासँ की होइ छै? ओकर आयु नष्ट भऽ जाइ छै। लक्ष्मी, लोक परलोक, विषय भोग और कल्याण के जतेक साधन छै से नष्ट भऽ जाइ छै। ओकरा जीवन में शांतिए नहि रहै छै। शांति नहि रहते छप्पन भोग यदि हम अहाँ भोजन करबै तऽ हमरा अहाँके नहि लागत। अगर शांतिसँ प्रेमसँ पायब तऽ माड़ भात यदि आबि गेल सामनेमे तऽ ओ अहाँके खूब बढ़िआँ एकदम चकाचक शरीरमे बलिष्ठता आनि देत। पहिले लोग माड़ भात खाए चकाचक रहे, मरुआ रोटी खाए चकाचक, मोटका रोटी गहुमक हो चाहे खुद्दी के रोटी हो, लोग खूब एकदम चकाचक रहै छलथि हँ। और आइ काल्हि तऽ हमरा लगैए कोनो साधनके अभाव नहि छै भोजन सामग्री वलामे, लेकिन स्वास्थ्य नहि छै बढ़िआँ, दवाइ पर दवाइ। और पहिले साधन नहि रहे, भोजन सामग्री ओहि हिसाब से नहि रहे समाजमे, ओहि पर लोकके माइंडो नहि रहै छलै, ओते ध्यानो नहि दै छलै लोक ओहि परमे। आइ काल्हि हम अहाँ 10 दिन पहिले से भोजनके तैयारीमे रहै छी, चारम दिन की खेबै से आइए तैयारी करबै। तो भोजन पर ध्यान रहै छै विशेष लोकके। अहाँ देख लियौ व्यक्तिके स्वास्थ्य गड़बड़ रहै छै। पहिले व्यक्ति संयम से सब चीज करै छलथि हँ, संयमित जीवन रहै छलनि हँ, तऽ शरीरके स्वास्थ्य बढ़िआँ रहै छलै। तऽ जे गलत कर्म करै छथि हुनकर ई सब नष्ट भऽ जाइ छै। सताम विद्वेष माचेरु रारा दागत मृत्यवह। सुखदेव भगवान कहै छथिन जकरा कपार पर मौत नचैत रहै छै वएह व्यक्ति संत और भक्त से द्वेष करै छै। गोस्वामी बाबा कहलखिन ने रामचरित मानस में सुंदरकांड, सुंदरकांड की पांति बड़ा प्रसिद्ध छै। संत अवज्ञा कर फल ऐसा, संत अवज्ञा कर फल ऐसा, संत अवज्ञा कर फल कैसा, संत अवज्ञा कर फल ऐसा, जरही नगर अनाथ कर जैसा, जरही नगर अनाथ कर जैसा। संत अवज्ञा कर फल कैसा। संत और भक्त के जे अवज्ञा करै छथि, हुनका से द्वेष करै छथि, ओकर फल की छै? तऽ जरही नगर अनाथ कर जैसा। लंका जरि गेलै, केओ बचेनहार नहि। जे रावण के त्रिभुवन पर शासन रहे, लेकिन एकोटा देवता आबि के बचेलखिन। रावण के लंका जरै छै तऽ बचा दियन हिनका हनुमान जी, सब लंका के जरा के राख कऽ देलखिन। एकटा हनुमान जी के अपमान होय के कारण लंका, सोना के लंका जरि के खाक भऽ गेल। तो जो अपराध भगत कर करही, राम रोष पावक सो जरही। और जे साधु संत महात्मा के सेवा करी छथि तकर प्रतिफल देखियो जे नंद बाबा के आंगन में भगवान बाल लीला कऽ रहल छथिन। साधु संत महात्मा के बहुत सेवा करी छलखिन। साधु संत महात्मा के प्रति आदर के भाव हेबाक चाही। हरेक जाति में केओ ने केओ बागर तऽ भइए जाइ छै महाराज। अब एकटा के कारण समूचा समूल के एके रंग घोषित कऽ देल जाय, ई बढ़िया बात नहि छै। कोन जाति एहन छै जाहिमे गड़बड़ लोक नहि छै? डॉक्टर हो, इंजीनियर हो, प्रोफेसर हो, टीचर हो, कोन एहन जाति छै देखो हमरा? साइंटिस्ट हो, ओसामा बिन लादेन तऽ साइंटिस्टे रहे। हरेक समाजमे व्यक्ति गड़बड़ छै, नारी हो, पुरुष हो, बच्चा हो, बूढ़ हो, लेकिन केंद्र बिंदु व्यक्ति के सदैव पंडित, ब्राह्मण और संते पर रहै छै। एकटा गड़बड़ भेल, समूचा एकदम सीधे नाम लगा देलक। अखन जे आतंकवादी आक्रमण केलकै हैं, ई जे अत्याचार केलकै हैं, पहलगांव नाम छियै, हाँ, ओ तऽ सेने के वेश धारण कऽ के आयल रहै ने। हमर अहाँके जे जवान छथि, सेना छथि, तकरे रूप बना के आयल रहै। तऽ की अहाँ सेना पर मे अहाँ विश्वास तोड़ि लेबै सब पर मे? वएह सेना फेर बचेतै ने? दूटा के तऽ मारलकै अखन। तऽ कहैके तात्पर्य जे आदर हेबाक चाही। भक्तमाल ग्रंथ मे एकटा राजा के रोग भऽ गेलै, एहन विचित्र रोग भऽ गेलनि जे नहि पूरा भारतवर्ष के समस्त वैद्य के बजा लेला, लेकिन इलाज नहि भेलनि हुनका। धीरे धीरे रोग बढ़ल जाइन, राजा मरणासन्न भेल जाइत। तऽ एकटा डॉक्टर एलखिन बहुत दूर से, ओ कहलखिन अगर राजा के हंस के मांस खुआयल जेतनि तऽ ई ठीक भऽ जेता। की कहलकै? हंस के मांस यदि राजा के देल जेतनि तऽ हिनकर जे असाध्य रोग छनि से ठीक भऽ जेतनि। हंस कतऽ भेटत? हंस मान सरोवर में रहै छथिन, डबरा पोखरि में तऽ रहै नहि छथिन। तऽ मान शिकारी सबके जँ मान सरोवर से हंस पकड़ि कऽ लाउ, मुँह मांगा इनाम देल जायत अहाँके, जे कहि देबै से देल जायत। 10-15 टा शिकारी सब गेला। शिकारी जे पहुँचते मानसरोवर में ताहिसँ पहिले भनक लागि गेलै, हंस सब भए गेलै। 10 दिन तक डेरा खसेने एक दिन देखलकै शिकारी सब जे महात्मा सब नहा रहल छथि मानसरोवर में। ओ महाराज माइनस डिग्री टेम्परेचर ओतुका, ओहि जल में महात्मा सब स्नान करै छथि, अगल बगल में हंस सब खला रहल है, लेकिन जा कि कनियो आहट भेटे सब भागि जाय। शिकारी सबके दिमाग लागि गेलै, बुद्धि लगेलक, महात्मा वाला कपड़ा पहिरलक, चानन तिलक देलकै, आ महात्मे के स्वरूप बना के ओ सबटा डकैत सब शिकारी सब गेल मानसरोवर में। हंस सब देखलकै, हंस बड़ा बुद्धिमान होइ छै, कहलकै ई सब सबटा डकैत छियै। हंस के राजा कहलखिन भले डकैत छियै लेकिन महात्मा के रूप बना के आबि रहल छथि ई सब, और यदि अखन हम अहाँ उड़ि जायब तऽ महात्मा के वेश के अपमान भऽ जेतै। सब पकड़ा गेलखिन, सबके पकड़ि कऽ आनल गेलै राजा लगमे, ओकरा मारल जेतै, ओकर मांस निकालल जेतै। भगवान के दया लागि गेलै, ई हंस सब पक्षी भऽ के संत के वेश के कतेक आदर कऽ रहल छै से देखियौ, जे अपन प्राण समर्पण कऽ देलकै लेकिन संत के वेश के आदर केलकै। देवी भागवत पढ़ियौ अहाँ। जानकी जी भले छाया जानकी जी छथिन, जानकी जी के छाया छथिन, अरे जानकी जी के प्रतिमा बनायल गेलनि सोना के, ध्यान देबै कनी बात पर में। आनंद रामायण पढ़ियौ, जानकी जी के प्रतिमा बना के राम जी अश्वमेध यज्ञ सब केलथि, कियाकि जानकी जी तऽ जंगल में रहथिन, बिना पत्नी के तऽ लोक काज कऽ नहि सकैया। ब्राह्मण लग में यदि पत्नी नहि छथिन तऽ कुश हाथ में लऽ कऽ, बायां हाथ में जे कुश पहिरै छी ओ पत्निये रहै छथिन। अपना सब ओहिठमा हरेक काज में पत्नी नहि बचि सकै छै, पत्नी घर में रहै छथिन, बायां हाथ में कुश लऽ कऽ लोक काज कऽ लै छै। छत्री सोना के मूर्ति बना कऽ, वैश्य ताम के मूर्ति बना कऽ और शूद्र माटिक मूर्ति बना कऽ पत्नी के राखि कऽ काज कऽ सकै छै। आ विशेष परिस्थिति में सब बायां हाथ में कुश लऽ कऽ काज कऽ सकै छै। राम जी के बगल में सोना के मूर्ति बनायल जाय, सोना के मूर्ति भऽ गेलै हजारो। एक दिन भगवान गेलखिन, ओ सोना के जे मूर्ति सब राखल रहे जे भवन में देखे ले, तो सब मूर्ति जीवित भऽ के प्रकट भऽ गेलखिन। कहलखिन हमरा से बियाह करू, हमरा संग करू। भगवान कहलखिन हम एक पत्नी व्रत धारण केने छी, अगर जानकी जी एक से अधिक बनि के एता तऽ ओहो जानकी जी के हम स्वीकार नहि करबै। कहे के तात्पर्य हमर ई है जे सोना के मूर्ति में यदि प्राण आबि सकैए जानकी जी के, छाया जानकी जी सामान्य जानकी जी छलखिन की? और ओ ई नहि बुझथिन जी रावण छी, रावण हमरा लग में आयल है। देवी भागवत में देलखिन ओ चीन रहल छथिन रावण छिया, लेकिन रावण एलखिन केना तऽ महात्मा के रूप बना के एलखिन। और अगर जानकी जी लक्ष्मण रेखा नहीं पार करते तऽ एकटा महात्मा के बेस के अपमान भऽ जेतै। तैं जानकी जी हरण करेनाइ स्वीकार कऽ लेलखिन, लेकिन महात्मा के बेस के अनादर नहीं केलखिन। आइ भगवान जखन देखलखिन ओ हंस सब, तऽ भगवान एकटा बड़का डॉक्टर बनि के, वैद्य बनि के एला। राजा के कहलखिन यदि अहाँ हंस सबके अहाँ प्राण दान दऽ देबनि तऽ अहाँके हम वचन दै छी जे अहाँके हम पूर्ण स्वस्थ करब। हम राजा कहलखिन सरकार हमरा तऽ रोग ठीक होइसँ मतलब है, हमरा तऽ बहुत इलाज करेलहुँ, औषधि सबसँ नहि ठीक भेल, एकटा डॉक्टर के मरता क्या नहीं करता। भगवान ओ हंस सबके भगवान वैकुंठ देलखिन। और जे राजा के छुलखिन, छुबैत देरी ओकरा में तऽ महाराज भक्ति प्रवेश कऽ गेलै। उसका आदर छियै महात्मा के बेस। अरे डॉक्टर भले यदि हुनका लग में डिग्री नहीं हो, लेकिन डॉक्टर यदि छथिन हॉस्पिटल में डॉक्टर के ड्रेस पहिर के, तऽ अहाँ विश्वास करबै कि नहीं डायरेक्ट ओकरा पर में? सिपाही यदि भले सिपाही नहीं हो, सिपाही के रूप बना के आबि जाओ और अहाँके खतरा है तऽ अहाँ ओकरा से जाके परामर्श लेबै कि नहीं लेबै? अहाँ बेस के महत्व छै कि नहीं छै? ओ तऽ बाद में पता कयल जेतै, वो बढ़िया डॉक्टर छथि कि गड़बड़ छथि, बढ़िया टीचर छथि कि गड़बड़ छथि, बढ़िया पुलिस छथि कि गड़बड़, वो बाद में पता चलते। लेकिन इत्थम भूत लक्षणे तृतीया व्याकरण के सूत्र बना दिल गेलै महाराज कारक में। इत्थम भूत लक्षणे तृतीया, जिस लक्षण से किसी व्यक्ति की पहचान होती है उस लक्षण में तृतीया विभक्ति होती है। जैसे रामः वस्त्रेण सज्जनः प्रतीयते, यहाँ पर नहीं है कहियो बचपन में। शंकर शंकर जटाभी तापस प्रतीयते, शंकर जटा से तपस्वी मालूम पड़ते हैं। अब हेथिन कि नहीं हेथिन बादक बात छै, लेकिन दूर से देखा रहल छै। तैं इतम भूत लक्षण तृतीया, तृतीया विभक्ति लागि गेलै। तऽ लोग पैस के तो बाद में देखै छै, पहिले लोग बाहरे से विचार करै छै। संत कादर नंद बाबा करै छथिन, देखियौ तऽ भगवान आबि गेलखिन। जतऽ भक्त, जतऽ भक्ति, जतऽ गुरु और भगवान के आदर छनि, ओतै सबटा चीज उपस्थित रहै छै। नंदस्त्वात्मज उत्पन्ने जाताह्लादो महामना। नंद बाबा महामना छिया। महामना मने विशाल मन वाला, महान मन वाला। महामना महान मन, महान मन मने हुनका कंजूसी नहीं छनि, कृपणता नहीं छनि। शास्त्र कहै छथिन आत्म नाम गुरोर नाम नामाति कृपणस्य च श्रेयस कामो न गृहणीयात् ज्येष्ठापत्य कलत्रयो। ककर ककर नाम नहीं लेबाक चाही, किसका किसका नाम नहीं लेना चाहिए। तो कहलखिन आत्म नाम, अपना नाम नहीं लेना चाहिए, गुरोर नाम, गुरु जी का नाम नहीं लेना चाहिए। आब जखन अहाँके केओ पूछत विशेष परिस्थिति में, तखन अहाँ परिचय दियौ ने हमर पिताजी हमर ई नाम रखने छै। अनेरो डंका नहीं, हमर नाम बुझै छी ने तू, अखने देखा देबो। एहि तरहक डंका पिटने नाम काज छलै, कहै छलै मेरा नाम रावण है। अहाँ रावण छी तऽ अहाँके मतलब कहऽ पड़त रावण जी, ओना नहि अहाँके चिन्हैया। अंगद के कहलखिन बार बार मैं रावण हूँ, कहलखिन हम चिन्है छी, हमर बाबूजी 6 महीना तक आँख में रखने रहै अहाँके, बस सिटी बिटी गुम भऽ गेलै। अच्छा अच्छा हुनके बेटा छी अहाँ, अच्छा आइ काल्हि अहाँके पिताजीके हालचाल की छनि? कहलखिन जे हालचाल छनि से 10 दिनका बाद अहाँके भेंट घाँट हेता, अहाँ डायरेक्टे पूछि लेबै। बुझल छिन तैयो पुछलखिन आइ काल्हि हमर मित्रके हालचाल? कहलखिन जे हालचाल छै ने से अपने चलि जायब ओतऽ जतऽ हमर पिताजी छै, दुनू गोटे खूब भेंट घाट हैत। अहिना हनुमानो जी कहलखिन हम रावण छी, हिमालय पर्वत कोठबै वाला। कहलखिन एकटा रावण के हमहूँ चिन्है छियै। कोन रावण के? सहस्त्र बाहु पकड़ के लऽ गेलनि, घुड़साल में जाके बहिन देलकनि। ओकर बेटा रहे 10,000, जे जिम्हर सब से 2 चमेटा के दऽ दे रावण। मुंह कान भऽ गेलै लाल भुजुंग बड़ी जकाँ। तखन पुलस्त मुनि जाके बचा के अनलखिन। अहाँ अपन सर्टिफिकेट अपने किया देबै? लोक अहाँके अपने चिन्ह जायत, अहाँके गुण अपने पहचान करा दै छै। सोना अपने पहचान करा दै छै, चांदी अपने पहचान करा दै छै, जौड़ी चिन्है वाला तऽ छैहे महाराज, संसार अपने चिन्ह लेतै। तो कहलखिन गुरु के नाम नहीं लेबाक चाही और नामाति कृपण से अति कृपण व्यक्ति के नाम नहीं लेबाक चाही। काज छै 1 टका के, चौवन्नी से हेता। अहाँके देखबै सब्जियो किनै लए जायत, ओ गुजरनी कहते जाहि टाइम में सबसे विचित्र स्थिति रहै छै कोबी के, जाहि टाइम में कोबी के लोग पूछैए नहि, ओ कहते 10 टके किलो, तऽ कहथिन 1 टके दबहक। गुजरनी कहलकै लऽ जाओ, मंगनीये में लऽ जाओ, भंडारा करू के जाओ, लऽ जाओ, आइ हमरे दिस। नामाति कृपणस्य च, अति कृपण नहीं बनी। नामाति कृपण, अति कृपण व्यक्ति के नाम नहीं लेबाक चाही, लक्ष्मी रुष्ट भऽ जाइ। और श्रेयस कामो न गृहिणीयात, अगर जीवन में चाहते हैं लक्ष्मी बान बने तो ज्येष्ठ पुत्र का नाम नहीं लेना चाहिए। नाम अलग से दोसर रख दियो, किस दोसर संबोधन। ज्येष्ठा अपत्य कलत्रियो, पत्नी का भी नाम नहीं लेना चाहिए। अपत्य मने पत्नी, पत्नी का भी नाम नहीं। अपना सब ओहिठमा इएह ने बुझल छै, बर के खाली नाम ले लेबाक चाही। बोरिया सब स्ट्राइक कऽ देत सीधे, हमर पुतोह हमर बेटा के नाम लै छै। बूढ़ पुरान के के बुझेतै महाराज, बेटो के ने पत्नियों के नाम नहीं लेबाक चाही। जखन जानकी जी एलखिन तऽ राम जी हुनकर अलग से नाम रखलखिन, हुनका वैदेही कहै छलखिन। और जानकी जी राम जी के राम जी नहीं कहै छलखिन, हुनकर नाम रखलखिन करुणा निधान। हनुमान जी महाराज जखन गेलथि जानकी जी के खोज करै लए, तऽ भगवान तऽ सबटा देलखिन गोपनीय बात सब, ई कहबनि ई कहबनि ई कहबनि, तखन अहाँके चिन्हता। नहि चिन्हलखिन जानकी जी। जानकी जी मुँह फेर के बैस गेलखिन, बस के राक्षसे कोनो रूप बना के आबि गेल है। हनुमान जी कहलखिन राम दूत में मातु जानकी, सत्य शपथ करुणा निधान की। सत्य शपथ। जागि करुणा निधान नाम लेलखिन, कहलखिन ई नाम तऽ हमर राखल है, ओहि केवल हमरे टा बुझल छलै। बस नर बाण रही संग कही कैसे भई कथा संगति जैसे। कहलखिन सबटा कथा कही कथा भई संगति जैसे। तखन विश्वास केलखिन। जानकियो जी परिचय देलखिन, जानकियो जी गोपनीय बात कहलखिन हँ जे जाके कहबनि राम जी के। राम जी केना बुझता जे जानकी जी के चिन्ह लेलखिन, भेट गेलखिन। जयंत वाला खिस्सा सुना देबै। जयंत वाला बात केवल राम जी और जानकी जी टाक बुझल रहन, ककरो नहीं। तऽ जाय काल में कहलखिन हमर स्वामी के कहबनि जे जयंत चोंच मारलक तऽ ब्रह्मास्त्र चला देलखिन। रावण लऽ के आबि गेल, अखन तक ओ हमरा पर ध्यान नहि देलखिन। तऽ जयंत वाला चरित्र सुनेलखिन तऽ रामो जी के विश्वास भेलै। चलत मोहि चूड़ामणि दिन, जानकी जी चूड़ामणि देलखिन। तऽ कहे के बात जे नंद बाबा महामना छथि, विशाल मन वाला छथि, जे 1 टका मंगलखिन तऽ 10 टका लिअ, एकटा गाय मंगलखिन बाबा एकटा गैया हमरा दिअ, एकटा किया लऽ जायब, 10टा लऽ जाउ। तऽ धेनुनाम नियुते प्रादात विप्रेभ्य समलंकृते, 2 लाख गैया गोदान केलथि लल्ला के जन्म दिवस पर, जन्म भेला पर। तिलाद्रीन सप्तरत्नोघ, 7 प्रकार के जे अन्न जकरा हम सप्त धान्य सतंजा कहै छियै, ओकर ढेरी बना कऽ नंद बाबा दान केलथि। स्वयं भगवान छथिन, लक्ष्मी जी उपस्थित छथिन, रिद्धि सिद्धि सब उपस्थित, कोनो चीज के अभावे नहि छै। ब्राह्मणगण सबके बजेलखिन, ब्राह्मणगण स्वस्ति वाचन केलखिन, विधिवत पितर कर्म केलखिन। देखियौ कोनो भी कर्म करी, मातृका पूजा, पितृकर्म, ई सब नहि छोड़बाक चाही, अवश्य करबाक चाही। ई एहि बात के ई नहि बुझिए जे पंडित जी के लाभ के लेल हमरा पंडित जी कहि रहल छथि। अहाँ ओ वस्तु अहाँ अपने राखि लिअ भाई, अहाँके अपना जकरा मोन होइए तकरा दऽ दियौ, कियाकि अहाँ ई बात नहि कखनो माइंडमे सोचि कऽ दान करब कोनो वस्तु ई हम पंडित के दऽ रहल छियै। दान लै वला के दान करे वला से बेसी पाप लगै छै लै वला के, से पता है अहाँके? दान लै वला के प्रतिग्रहण नामक दोख लगै छै, और ओ दोष ओ पंडित के कखन प्रायश्चित हेतनि? जखन ओ 1000 गायत्री जप करतनि तखन जाके ओ प्रायश्चित हेतनि ओ दान लै वला के। अहाँ जे दान केलियै तऽ अहाँके पाप हरण भेल कि नहि भेल? ओ पाप कतऽ गेलै? ओ कतऽ भेलै से हमरा? अहाँ जे धोबी के कपड़ा देबै, ओ जे अपना घर में साफ करतै तऽ महिला ओकरे घर में रहतै यौ, यहाँ घर में रहतै से कहू। तऽ दान में प्रतिग्रहण नामक दोष लगै छै। तऽ दान लै वाला व्यक्ति के छठम अंश दान कऽ देबाक चाही। पंडित के जीवन में जे वृद्धि नहि होइ छनि तकर कारण की छै? पंडित के वंश में अहाँ देखबै विशेष जे खाली प्रॉफिट अकाउंट डी आर केवल हमरे टा हुए, दोसर के पर्सनल अकाउंट डी आर होइत रहो, दोसर के किछु नहि देबै ने। एहन व्यक्ति के वंश में वृद्धि नहि होइ छै, संतान विद्वान नहि होइ छथिन। तैं हरदम एकरा बँटैत रहबाक चाही, वितरण करैत रहबाक चाही, कियाकि दान के वस्तु छियै। दानम वितरणम प्रोक्तम मुनिभि तत्वदर्शभि, गरुड़ पुराण का श्लोक छियै। दानम वितरणम प्रोक्तम, और दान देवला के ई माइंड में सेट नहीं करबाक चाहिए हम तो पंडित जी के फलना चीज दऽ देलियै, अहाँ आछन नहीं कऽ देलियै, अहाँ अपन पाप दऽ रहल छियै, अहाँ ई आचरण नहीं कऽ रहल छियै, अहाँके उद्धार भऽ रहल है। ओहिके नाम की भाव करबाक चाही? हम भगवान के समर्पण कऽ रहल छी। अहाँ गरुड़ पुराण में पढ़ियौ, श्राद्ध कर्म हो चाहे एकादशी जग कर्म हो, ओहिके नाम देल गेलै हँ ओतऽ ई संपूर्ण वस्तु हम भगवान के समर्पण कऽ रहल छी। ई भावना लऽ कऽ करबै तऽ अक्षय फल भेटत, नहि तऽ राजा नृग वाला पैर भऽ जायत। राजा नृग भेलखिन सूर्यवंश में, राजा नृग गिरगिट में जन्म भऽ गेलै और कतेक गोदान केने रहथिन तऽ यावत्य सिकताह संति, भागवत में देलखिन हँ। आगू एते कथा काल्हि सुनबै अहाँ। जतेक धरती पर बालू कण रहे ओतेक गैया गोदान केलखिन हँ, मने बुझियौ अनंत गिनती नहि। ई उपमा भेलै। यावत चंद्र तारक, जतेक आकाश में तारागण ककरा बुते कयल हेतै, मने एतेक केलखिन जे गिनती नहि भेलै महाराज। लेकिन हुनका से भूल भऽ गेलनि, अभिमान आबि गेलनि हुनका मनमे, और दान कयल वस्तु दान करा गेलनि हुनका से। दान करायल वस्तु दान अगर कऽ लेलहुँ तऽ ओहि पर मे अहाँके अधिकार समाप्त भऽ गेल, आब ओहि पर अधिकार अहाँके नहि है। ओ की केलखिन? दान केलहे वस्तु, जेना गोदान केलखिन, जेना 30,000 गोदान एक दिन में केलखिन। गाय सबके की होइ छै, जतऽ रखबै अहाँ ओ खुट्टा से प्रेम भऽ जाइ छै। एकटा गाय की केलकै तऽ जकरा देने रहथिन 20-25 टा गाय, ओहिमे से डोरी तोड़ि कऽ वापस गौशाला मे आबि गेलै। और ओ जे दान केलखिन भोर में से ओहो दान करा गेलै। दान कैल वस्तु के पुनर्दान करे के कारण देवराजेंद्र पुछलखिन पहिले पुण्य भोग करब कि पाप? कहलखिन पाप कतेक छै? कहलखिन बस बेसी 5%, आ पुण्य कते? 95। कहलखिन तखन ई पहिले इएह कऽ ली, कियाकि 95% सुख भोग के बाद में जे कष्ट भोगब तऽ नीक नहि लागत। पहिले एकरे कनि सल्टिया ली जे 5% भोग कऽ ली, तहन जे पुण्य करब भोग नीक लागत। ओ जे 5% कहलखिन भोग करब कि जा कि बजलखिन कि तुरंत गिरगिट में जन्म भऽ गेल। ओ गिरगिट कत्ता तो सोहो कत्ता तऽ एकटा इनार में भगवान के पोता सब गेलखिन गेंद गेंद खेलायल, ओ खसि पड़लै गेंद इनार में। ओ जे एलै बच्चा सब देखे ले तऽ ई गिरगिट रहे डबल गिरगिट, गिरगिट लगे मगरमच्छ जगह। बच्चा सब जाके बाबा देखियौ ने इनार में गिरगिट छै बड़का टा के। भगवान एलखिन देखलखिन ई तऽ मगरमच्छ जकाँ लगै छै, जा कि पकड़ि के एना के बाहर केलखिन तऽ भगवान के स्पर्श होइत देरी उद्धार भऽ गेलै। सामने में प्रकट भेलखिन, अपन कहलखिन ई बात। तखन भगवान पूरा द्वारका वासी के दान की चीज छियै एकर महिमा सबके सुनेलखिन। रहीम दान करै छलखिन नेत्र बंद कऽ के, जे ई जखनका दान केलहुँ कहीं फेर भेट जेता तऽ की लगे हिनके तऽ देने रहियै ने, ई माइंड में आबि जायत। तऽ दातव्य मिति यद्दानम दीयते उपकारिणे, दान एहन व्यक्ति के दियनि जे उपकारी व्यक्ति होयत। ई नहि जे बस केवल हम ही टा एकरा ग्रहण करब। हमरे सबके जे वस्तु प्राप्त होइए हमसब की करबै से कहू। एते वस्तु जे लगमा आश्रम से हमसब पढ़लहुँ, लगमा आश्रम छै, बगले में सरसोपाही आश्रम छै, या कन्यादान होइ छनि बहुत गोटेके, या हमर अपने मित्र मंडली छथि सब, अहाँ पूछि सकै छी हमर जे परिवार भागवत परिवार छथि, या जिनका किनको भावना रहै छनि हुनका एहिठमा पठा दै छियनि वस्तुके। ठीक छै, कहि देलथि जे हमरा एहिठमा फलाना काज अइ, हमरा एहिठमा उपनयन अइ, हमरा एहिठमा फलाना काज अइ, हुनका एहिठमा सामान पहुँच जाइ छै, चाहे ओ धोती हो, चाहे साड़ी हो, चाहे कोनो भी वस्तु हो, सामान। एहि दुआरे जकरा वितरण नहि करबै तऽ महाराज ई वृद्धि नहि हेतै, ई पाप बनि कऽ विनाश कऽ दै छै। और यदि हमही सब ई काज नहि करबै तखन महाराज फेर ई प्रवचन कऽ के की हेतै? झूठे के प्रवचन सोलहनी खाली अपने राखि लिअ। नहि, एकरा जतेक विस्तार करबै, हमर सबके सरकार कहै छथिन जेना इनार में से पानि निकलैत रहै छै तऽ ओकर जल पवित्र रहै छै। इनार में पानि भरि कऽ ओकरा बंद कऽ दियौ, मुँह के जाम कऽ दियौ तऽ ओ गंदा भऽ जेतै। अहाँ चापाकल खोने मने गरेलहुँ ओकरा नहि चलेबियौ तऽ बेकार भऽ जाइ छै ओकर पानि। आ सब दिन चलैत रहतै, 5 डोल 2 डोल 10 डोल पानि निकलैत रहतै। तो ई नहि जे बेसिए ततेक चलि जाउ जे बॉल फेंकऽ लागू, सेहो नहि करबाक छै। एतेक नहि सब लुटा दिए, सब चीज के देख के तैं देलखिन जे कई तरह करे जीवन यापन करबाक चाही, शास्त्र में देलखिन। ततेक नहि चला दियौ जे कॉल में से बॉल देबऽ लागे। देखे देबै भोज भात में जे कॉल बेसी चलत ओहिमे से बॉल देबऽ लगै छै। लिमिट में हेबाक चाही सब चीज। अति लोभो न कर्तव्यो लोभम न परित्यजेत अति लोभा विभूतस्य चक्रम भ्रमति मस्तके। कहलखिन अति लोभ नहीं करना चाहिए और लोभ का त्याग भी नहीं करना चाहिए। लोभ नहीं रहते तो जीवन में लोग जे छै से नहीं पुण्य करते, नहीं धर्म करते, नहीं विद्या प्राप्ति करते, नहीं धन अर्जन करते। तो लोभो जरूरी छै, लेकिन लोभ केहन जरूरी छै? सामान्य, अति लोभ नहीं। फलाना के छनि से हमही लऽ लेबै, छोड़ा लेबै ने हम। अति लोभ हो न कर्तव्य, अगर अति भऽ जेतै तऽ फेर विनाश भऽ जाइ छै। नंद बाबा तऽ बड़ा संयमी व्यक्ति छथि, तऽ नंद बाबा जखन देखलखिन द्वार पर में भीड़ भरल तऽ सर्वस दान दीन सब काहू, जेहि पावा राखा नहीं ताहू। जकरा एक पथिया सोना देलखिन ओ कहलखिन बाबा हम एते की करबै, तऽ जाउ ने अहूँ बाँटि देबै। तऽ हुनका जतेक इच्छा भेलनि से रखलथि और अपना दियाद में बाँटि देलखिन। एगो पंडीजी एलखिन, ओ हमरा गाय दैतहुँ एकटा, नंद बाबा 100 गाय दऽ देलखिन हुनका। पंडीजी के कनिया पंडितैन तमसा गेलखिन, घर आइ छियै ने, एक सए आनि लेलहुँ, कतऽ रखबै ई सब? पंडीजी कहलखिन नंद बाबा के बुढ़ारी अवस्था में बच्चा भेलनि और एतेक स्नेह प्रेम से देलथि, हम की कहितियनि हुनका? एकटा करू, अहूँ बैठ लिअ। तऽ पंडित आनि 10 टा रखलथि नंद बाबा के जे कुल पुरोहित रहथिन, 90 टा बटला ओकरा। तऽ एहि तरहे जे लऽ जाइ छथिन से बाँटै छथिन। तैं घर घर होत बधाव, प्रगटे सुषमा कंद। घरे घरे लगै छै बधैया। ई नहि होइ छै जे नंदे बाबा के आंगन में बधैया भऽ रहल छै, पूरा ब्रजमंडल के हरेक घर में बधैया भऽ रहल छै। केओ माखन लऽ के एलखिन हँ, केओ मिश्री लऽ के एलखिन हँ, तऽ नंद बाबा सेहो बटलखिन हँ। आब एते की करब, जेना पारस आबि जाइ छै कुटुम्ब के एहिठमा से, पहिले अबै छलै खूब पारस, आब एते की करब तऽ पूरा दियाद में बाँटि देलहुँ। बाँटल जाइ छलै, अखनो बाँटल जाइ छै। बहुत उगरि गेल तऽ सबके आंगन में जाकऽ दऽ दियौ, कियाकि निरर्थक बर्बाद हैत, एहिसँ बढ़िआँ एकरा बाँटि ली, बाँटि खुटि खाय राजा घर जाय। अपना एहिठुमका सिद्धांत छै। असगर खायब तऽ बुझल छै कतऽ जायब से। तैं नंदबाग ब्रजमंडल के सब लोक सब खूब बाँटि खुटि के अपन सब बधैया मना रहल छै। ब्रज में है रही जय जयकार, हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। लाला जायो है, अरे गोपाला जायो है। लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ओ ब्रज में, ओ ब्रज में, ओ ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। यानी प्रेम से ताली बजा के सब उठे। ब्रज 84 कोस में भैया, 84 कोस में भैया, सब कहे धन्य यशोदा मैया, सब कहे धन्य यशोदा मैया। 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है। ओ 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है। ओ 80 साल की आयु में सुत ऐसो पायो है। ओ 80 साल की आयु में सुत ऐसो पायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार, लाल जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। बधाई हो। यूथक यूथ नंद घर आवे, यूथक यूथ नंद अने हजारों, यूथक यूथ नंद घर आवे, यूथक यूथ नंद घर आवे। बाल बाल सब हिल मिल गावे, बाल बाल सब हिल मिल गावे। यूथक यूथ नंद घर आवे, यूथक यूथ नंद घर आवे। बाल बाल सब हिल मिल गावे, सबने पायो है। ओ ब्रह्मानंद समान आज सुख सबने पायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ग्वाल बाल सब हिल मिल गावे, ग्वाल बाल सब हिल मिल गावे। शिव ब्रह्मा सनकादिक आए, शिव ब्रह्मा सनकादिक आए। शिव ब्रह्मा सनकादिक आए। शिव ब्रह्मा सनकादिक आए। सिद्ध मुनि सब देव सुहाए, सिद्ध मुनि सब देव सुहाए। हर ग्वालन को रूप सबन मिल मंगल गायो है। ओ हर ग्वालन को रूप सबन मिल मंगल गायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। समस्त ब्रजमंडल के ग्वाल बाल गोपी सब रंग बिरंग के वस्तु लग दिव्य वस्त्र आभूषण पहिर कर और लल्ला का आशीर्वाद दऽ रहल छथिन। यशोदा मैया के लल्ला जुग जुग जीवे ता आशीष, हमर आशीर्वाद होई जुग जुग तक हमर रक्षा करे। और अत्यंत सुंदर सुंदर जे मांगलिक वस्तु अछि, माखन मिश्री हल्दी कुमकुम सेंट रंग बिरंग के भोग सामग्री तो अनलखिन यशोदा मैया के बधाई दै छथिन। मांगलिक वस्तु सब लीनी, मांगलिक वस्तु सब लीनी। गावई गीत सखी अलबेली, गावई गीत सखी अलबेली। मांगलिक वस्तु सब लीनी, मांगलिक वस्तु सब लीनी। गावई गीत सखी अलबेली, गावई गीत सखी अलबेली। अरे नंद द्वार और मार्ग में दधि कीच मचायो है। ओ नंद बाग और मार्ग में दधि कीच मचायो है। ओ नंद द्वार और मार्ग में दधि कीच मचायो है। ओ नंद द्वार और मार्ग में दधि कीच मचायो है। ओ ब्रज में, ओ ब्रज में, ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ओ ब्रज में, ब्रज में, ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल के, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल के, जय कन्हैया लाल की, मदन गोपाल की, जय कन्हैया लाल की, मदन गोपाल की, आदि ओड़ा पाल की, जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार। लाला जायो है। दूसरी दूसरी लगा दी। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अवाद्यंत विचित्राणि बादित्राणि महोत्सवे कृष्णे विश्वेश्वरे नंते नंदस्य ब्रजमागते। साक्षात जगत के स्वामी जे आंगन में प्रकट भ गेलखिन, ओहि आंगन के सुंदरता केहन हेतै से सोचियो अहाँ। समस्त देवगण, विप्रगण, संत ऋषि मुनि महात्मा सब आबि के भगवान के जन्म उत्सव के मना रहल छथि। आ नंद बाबा तऽ महामना छिया, नंदो महामनात्यो, एक बेर नहि कहलखिन महामना, दू बेर कहलखिन। 18 के जन्म उत्सव मनेलखिन सुखदेव भगवान, ताहिमे दू ठाम कहलखिन नंद बाबा के महामना। नंदो महामनातेभ्यो वासोलंकार गोधनम। अनेक प्रकार के वस्त्र, अनेक प्रकार के अलंकरण, अनेक प्रकार के गैया गोदान केलथि। जे सब विद्यार्थी छथिन, सूत मागध बंदीजन छथिन, सबके अनेक प्रकार के वस्तु देलखिन मोह मांगी। और रोहिणी महारानी सो वसुदेव जी के धर्म पत्नी जे एकटा छथिन, बलराम जी के माँ, बलरामो जी के तऽ जन्म भेलनि हँ, ओहो खूब बधैया मनेलथि। ओ की केलखिन तऽ ओ स्त्रीगण सबके मानदान केलखिन, सबके माथा में तेल गुड़ सिंदूर, सुंदर सुंदर गहना, सुंदर सुंदर साड़ी, महिला सबके डिपार्टमेंट रोहिणी अपन सम्हारि लेलखिन। रोहिणी च महाभागानंद गोपाभिनंदिता। और रोहिणी महारानी बेचरद दिव्य वासस्त्र कंठाभरण भूषिता, सब गोपी के सोना के हौसली देलखिन। कंठाभरण, कंठ से सटल ओ हौसली ने कहल जाइ छै ओकरा, पहिले हौसली होइ छलै हँ ओ स्वर्ण, बाद में चांदी वाला हौसली हमसब देखै छलियै, सोना के तऽ नहि देखलियै, चांदी के। हमर बहिन के सासुर छनि बिहनगर, एते नजदीक के। हुनकर ददिया साउस के जिन तामस उठनि तऽ कहथिन जल्दी से लाउ हमर हौसली, हमर नैहर वाला। मोन ठीक रहै छलनि तऽ पुतोह के दऽ दै छलखिन, हमर ई हौसली राखू अहाँ, आ जाहि दिन कनियो इम्हर उम्हर भेल, अगर दालिमे नूनो बेसी बढ़ि गेल, जल्दी से ला हमर हौसली, हम जेबो नैहर आब। हम सब तऽ बुझिए ने हौसली ककरा कहै छै। तखन एक बेर देखलियै हौसली ओ चांदी वाला एना के कंठ में ओ एना के टेर कऽ के। कहलखिन महाराज रोहिणी महारानी खूब दान केलथि हैं। हरे निवासात्म गुणे रमा क्रीडम भुन नृप। नंद बाबा के आंगन में लक्ष्मी जी साक्षात निवास कऽ रहल छथिन। नंद बाबा के जखन कईक महीना बीत गेलै, अचानक स्मरण एलै जे साल में एक बेर इनकम टैक्स जमा करै छियै। नंद बाबा के आमदनी बेसी रहनि, 1 करोड़ गैया रहनि, तऽ आब संपत्ति बेसी है तऽ सरकार के एकटा नीति रहै छै जे एहिसँ बेसी आमदनी अछि तऽ अहाँके इनकम टैक्स लागि जायत। 7 लाख रुपया से बेसी यदि आमदनी अहाँके इनकम टैक्स लागि जायत। अब नया आबि रहल छै सिस्टम, ओ 10 लाख भऽ रहल छै। नया आबि रहल छै सिस्टम, ओहिमे 10 तक पहुंचा देथिन अहाँके। 10 लाख से नीचा अगर है तऽ इनकम टैक्स नहि लागत, 10 लाख से ऊपर वाला सबके इनकम टैक्स लागत। ई नया शायद मार्च क्लोजिंग के बाद शायद नया सिस्टम शायद एलै कि अगिला साल तक एतै शायद। तऽ नंद बाबा गोपान गोकुल रक्षायाम निरूप्य मथुराम गतः। नंद बाबा गेलथि इनकम टैक्स कंस महाराज के दै के लेल। और इम्हर वसुदेव जी के पता चललनि जे हमर भैया नंद बाबा अयला है, तऽ दुनू गोटे के भेंट भेलनि, दर्शन करे लेलखिन। दुनू गोटे देख के कानऽ लगलखिन, विह्वल भऽ गेलखिन। दृष्ट्या संसार चक्रेस्मिन् वर्तमानः पुनर्भवः उपलब्धो भवान अद्य दुर्लभम सनम। बसदेव जी कहै छथिन भैया आनंद बाबा, जीवन बीत गेल, सेहनता लागल छलै जे नीक लोक के दर्शन हैत। जहिया से कंस के कारागार में गेलहुं तहिया से नीक लोक के दर्शन भेनाइ कठिन भऽ गेल। ई दुनिया बड़ा विचित्र छै। गृह कारज नाना जंजाला, एक गृह कारज नाना तरहक जंजाल में लोक के से कहिया उम्र बीत जाइ छै पते नहि चलै छै। नंद बाबा देखियौ अहाँके अवस्था समाप्त भऽ गेल रहै, लेकिन भगवानक कृपा देखियौ जे एतेक दिन तक संतानक कतौ जे छै से चर्चो नहि, लेकिन बुढ़ारी अवस्था में 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है। ई केहन सौभाग्यक विषय जे अहूँके घर में लल्ला आबि गेल। नंदवा कहलखिन बाबा भैया अहाँके खाली हमरे सुख देखाइ पड़ैया, अपन दुख के चर्चा एको बेर नहि। अहाँके कतेक जीवनमे कष्ट भेल से हमरा पता है। अहो ते देव की पुत्राह कंसेन बहबो हता, एका वशिष्ठा वर्जा कन्या सापि दिवं गता। सबटा बच्चा के मारि देलक ओ पापी दुष्ट कंस। ओ एकटा बेटी रहे से ओ कहाँ दिन आकाशे में उड़ि गेलै। कतेक जीवन में अहाँ कष्ट है और अहाँ खाली हमरा पर ध्यान देने छियै। एकटा बात कहै छी भैया, अहाँके अहाँ जीवन में कखनो कष्ट नहीं करब जे हमरा संतान नहीं है, हमर जे बच्चा है ने लल्ला, आइ हम अहाँके दऽ देलहुँ, बुझबै हमरे बेटा छी। बसदेव जी कहलखिन छियै हमरे बेटा। अरे हम एतऽ आयल रही प्रसन्न भऽ कऽ दुनू गोटे एक दोसर संगे खुशी शेयर करितहुँ, ई दुख वाला चर्चा करे के कोन काज रहै? जे बीत गेलै से बीत गेलै, बीतल बात के चर्चा नहीं करी। जे विवेकी पुरुष होइ छथि ओ पास्ट टेंस में जाके माइंड के सेटअप कऽ के अपन माइंड के नहीं खराब करै छथि, खाली पुरनका गप। जीवन में आनंदक अवसर हैत, उपनयन के लेल, बियाह के लेल लोग 2-2 महीना 5-5 महीना से लालायत रहैया फला दिन विवाह उपनयन इत्यादि करब, आ ओहि दिन जखन हेतै तखन पुरनका गप उखाड़ि के लोग मुंह फुलेने बैसल। अब लिअ, आनंद के समय में विषाद के कतौ जगह छै? आनंद में तो महाराज डूबि जाओ, ककरो भी आनंद छै ओहिमे डूबि जाओ, आनंद लूटि लिअ। आनंद लूटे वाला चीज छी, आनंद अहाँके अपने आप अहाँ लगमे नहि एता, आनंद के समटऽ पड़ै छै। आ दुख तऽ 24 घंटा संगे रहिते छै, दुख के कतौ से आनऽ पड़तै, ओ हरदम रहै छै जेबिये मे, लेकिन सुख आनंद के ताकऽ पड़ै छै, समटऽ पड़ै छै। फलाना व्यक्ति कऽ रहल छथि, खूब प्रेम से जाकऽ नचि लेलहुँ, अपन आनंद मना लेलहुँ, एहिमे की लगै छै महाराज? ओते काल तऽ दुनियादारी से माइंड अहाँके हटि गेल, ओ सुख अहाँके भेट गेल मानव जीवन में, ई सामान्य बात छै? ताहि दुआरे अहाँ एतऽ सुखक चर्चा करू, प्रसन्नताके चर्चा, बीतल बात बिसा, बीतई बात बिसारी, ई छी मित्रक धर्म। गरुड़ पुराण में देलखिन हेँ जे ककरो अगर कष्ट होय, ठीक छै दुनिया में ककरो केओ नहि छै, ठीक छै मानि लेलहुँ, लेकिन दुनिया कर्तव्य के आधार पर में छै, संसार में ककरो से ककरो संबंध नहीं छै, लेकिन अगर ककरो कष्ट छै और ओतऽ यदि अहाँ जाके प्रसन्न हेबै तऽ अहाँके दुख लागि जायत। ओतऽ जाके ओकरा बोल भरोस दियौ, ओहिना भऽ जाओ ओहि काल में। और यदि कतौ आनंद उत्सव के समय हमरा एको बेर नहीं कह, ई सब बात चर्चा नहीं करी। जतऽ हर्षक समय रहे ओतऽ हर्षित भऽ जाए, जतऽ दुखक समय रहे ओतऽ दुखी भऽ जाए, इएह छियै व्यवहार शास्त्र अपना सब एहिठुमका ने। ककरो आंगन में कष्ट होइ छै तऽ सब जाकऽ अमृतमय वचन से ओकरा बोल भरोस दै छथिन। गरुड़ पुराण में देलखिन हेँ जे दुखितस्यामृतम ब्रूते, दुखी व्यक्ति के अमृत वचन से जे बोल भरोस दै छथिन ओ स्वर्गक प्राप्ति करै छै। आ दोसर के सुख देख के जे उदास भऽ जाइ छथि, कानऽ लगै छथि, एहन व्यक्ति के नरक के दरवाजा खुलि जाइ छै। गरुड़ पुराण में लिखल छै। हाँ, गरुड़ पुराण, छोटकी गरुड़ पुराण लिअ, ई 19,000 श्लोक वाला नहि। अपना सब ओहिठमा जे केओ गत करै छथिन तऽ गरुड़ पुराण अबै छथि पंडीजी सुनाबै के लेल, ओहिमे अहाँ पढ़ियौ तऽ 14 अध्याय में अहाँके ई चीज भेट जायत जे कोन भाग से, कोन दिशा से कोन पुण्यात्मा व्यक्ति स्वर्ग जाइ छथि। जेना पूरब से, उत्तर से, पश्चिम से, दक्षिण से लोग नरक जाइए, 3 रास्ता छै स्वर्ग के लेल। तो कोन कोन पुण्य कला से 3 रास्ता से, पूरब से, उत्तर से, पश्चिम से लोग जाइए, ओहिमे सबटा वर्णन देलखिन। दुखदस्यामृतम ब्रूते, दुखी व्यक्ति के जे अमृत वचन से ओकरा स्नेह दै छै, प्रेम दै छै, बोल भरोस दै छै, कोनो बात नहि, ओ चलि गेल, चलि गेल, हम छी ने अहाँके लेल, जाय दियौ, ओ अहाँके नहि रहै, चलि गेल, तऽ लोक भरोस दै छथिन। इएह ने होइ छै समाजमे। आ ओहिमे जे हर्ष मना लैए, भने भेलै, एहन व्यक्तिके नरक जाय पड़ै छै। तैं नंद बाबा ओ दुखक चर्चा तैं कऽ रहल छथिन जे हमर भैया के ई नहि होइन जे हिनका बेटा भऽ गेलनि तऽ हमर दुख बिसरि गेली। आ बसदेव जी सोचै छथि जे भले हमरा हजारो दुख है, लेकिन हमर नंद बाबा के बुढ़ारी अवस्था में सुख भेलै ने, आ ततऽ जायब के हम अपन घाना पसारब, ई बढ़िया बात नहीं। ई छी मित्रक धर्म। धीरज धर्म मित्र अरुणारी, धीरज धर्म मित्र अरुणारी, आपत काल परखी है चारी, आपत काल परति है चारी। जेन मित्र दुख होहि दुखारी, जेन मित्र दुख होई दुखारी, तीनहि बिलोकत घातक भारी, तीनहि बिलोकत घातक भारी। विपत्ति के अवसर पर में 4 गोटे के पहचान होइ छै, धीरज, धर्म, मित्र और नारी। हमर अहाँके धैर्य केहन है विपत्तिये के समय में पता चलै छै, और हमर अहाँके धर्म कतेक कयल है, मित्र केहन छथि और पत्नी केहन छथि, एकर पहचान। तऽ निज दुख गिरी समरज करी जाना, मित्र ही दुख रज मेरु समाना। अगर पड़ोसी के आंगन में सुख के अवसर छनि, अपन दुख के नुका लिअ। ओहि में ई नहि अच्छे मार्केट लोक नहि जेतै, कतबो ककरो ओहिठाम कष्ट भऽ जाओ, डॉक्टर लगमे नहि जेतै, मेला नहि जेतै, कतेक दिन अहाँ नहि जेबै, कतेक दिन एक दोसर के आंगन नहि जेबै अहाँ। जे व्यक्ति चलि गेलै हँ ओकरा लेल कतबो अहाँ आँखिसँ नोर बहेबै वापस नहि आयत, और कनैत कनैत बी पी बढ़ा कऽ डायबिटीज कऽ कऽ डॉक्टर साहब लगमे चलि जायत, और किछु नहि आयत। अहाँ कतबो कनबै अहाँ ककरो लेल एहि संसार में अवश्यम भावी भावानाम प्रतिकारो भवेद यदि न तथा दुःखैर्युज्ये राम युधिष्ठिरा। गरुड़ पुराण के श्लोक छै, कहै छथिन अगर भावी के विनाश होइते ने तो राजा राम के दुख नहीं होइते, राजा नल राजा युधिष्ठिर बने नहीं भटकते, राजा नलो से बेसी ककरो कष्ट हेतै। भूख लागल रहनि, कनिया कहलखिन कतौ से किछु अनितौ तऽ अहाँके दैतहुँ खाइ लए। गुलेर रहै पाकल, विपैत पड़ला पर लोक गुलेरो खाइ लए जाइ। केना कऽ गुलेर तोड़ब, तऽ कहलखिन रानी के जे अपन सोना के कंगन दिअ तऽ मारबै झटहा खसतै। ओ सोना के कंगनो ऊपरे रहि गेलै, अटकिए गेलै ऊपर, नीचा नहि गेलै। किया गुलेर खसतै? राजा नल के एहन विपत्ति रहनि, सप्ताह विपता जे करैत हेतै तिनका पता छै। अब एहि विस्तार में हम नहीं जा चाहै छी। उदाहरण के युधिष्ठिर जी महाराज सनक धर्मात्मा के बने बने 12 वर्ष तक वनवास भोग केला, राम जी 14 वर्ष वनवास भोग केलथि। ई जगत के शिक्षा देलखिन है, जवानी में यदि अहाँ संघर्ष कऽ लेब ना तो बुढ़ारी में सुख करब। संघर्ष करू, संघर्षों के साये में असली आजादी पलती है, इतिहास उधर मुड़ जाता है जिस ओर जवानी चलती है। संघर्षों के साये में जीवन में यदि परिश्रम नहीं करबे, उद्यम नहीं करबे, दुख नहीं हेतै, कष्ट नहीं हेतै, तहन केना जीवन चक्र चलते से हमरा को। ई छियै मित्रक धर्म, दोसर के दुख के लेल सांत्वना प्रकट करबाक चाही, ओहि काल में अपन दुख बिसरि जाय। नंद बाबा और बसदेव जी एके वंशक छिया, लेकिन मित्रवत रहे छथि। दोनों गोटे एक दोसर के संगे सुख दुख शेयर केलखिन। रात्रि विश्राम केला, प्रातः काल कहलखिन बाबा नंद बाबा अब तो रहली एक दिन मथुरा में, अब जाओ वापस गाम पर जाओ गोकुल में। कहलखिन से क्या 2-4 दिन और रहता हूँ। नहीं नहीं, लल्ला सब छोट है और अहाँ एतऽ छी और हमर ज्योतिषी विद्या कहि रहल है जे आइ काल्हि उपद्रव होइवला छै ब्रजमंडल में। ई बात नहीं कहलखिन खोलि कऽ, हिनका तो सब पता छनि जे कंस के की मीटिंग तीटिंग। ई बस एतनी कहलखिन हम जे ज्योतिष पढ़लियै ने से हमर अखन कहि रहल है विद्या जे गोकुल में उत्पात होइवला है। नंदवा कहलखिन दुनू गोटे तो संगे संगे एक एक कॉलेज में रहिए, तो अहाँके यह ज्योतिष विषय पढ़ि लेलियै, अहाँके तऽ राजनीति शास्त्र है। आ दोसर के कहि सकै छी हम विद्वान छी, मित्र के नहि ने कहि सकै छियै। लंगोटिया यार तऽ बुझै छी ने बचपन से लऽ कऽ एखन तक जहाँ की छी, संगे संगे तऽ चलो हमसब। नहीं नहीं, हम गुरुजी हमर गर्गाचार्य जी संगे जे रहिए ने तऽ रहैत रहैत कनि ज्योतिषियो सीख लेलियै कनि। आ जाओ। नंदबा मोने मोन सोचला जे बसदेव जी तऽ झूठ नहि बजै छै, बसदेव जी सत्यवादी, बसदेव जी झूठ नहि बजै छथि। जतऽ सत्य वचन प्रस्तुत करबाक रहै छलै तऽ कंसो बसदेव जी के बजबै छलनि जे बसदेव जी कहि देता बात भेलै। बसदेव जी के बात पर एते विश्वास होइ छै तैं जो कहि देलखिन 8 बच्चा हम दऽ देब तऽ हुनका बात पर विश्वास कऽ लेलखिन कंस, एको बार ऑब्जेक्शन नहि केलखिन। नहीं तऽ पापी के कोन ठिकाना छै, तलवार चला दीते तखने। लेकिन बसदेव जी कहि देलखिन एक बेर जे अहाँके वचन दै छी हम सबटा बच्चा दऽ देब, तऽ कंस एको बेर ऑब्जेक्शन मिलौट नहि केलकै, सब दऽ देलकै। आ महाराज नंदवा के मोने मोन डरा गेला। वसुदेव जी कहै छथि हो नहि हो उपद्रव नहि भऽ जाय, और हम एतऽ छी तऽ एतऽसँ करबै की? तऽ नंद बाबा मोने मोन भगवान के स्मरण केलखिन। हरिम जगाम शरणम उत्पातागम शंकित। जीवन में कोनो भी कष्ट हुए, कोनो भी विपत्ति हुए, अरे विपत्ति भेला पर माथा नहीं पीटू, ओहि से पहले भगवान के शरण में चलि जाओ अहाँ। ओहि से पहले जा कि रोग कनी होइ छै तऽ लोग डॉक्टर लग जाके परामर्श करिए ने कि रोग के बढ़ा दै छै, बढ़ा अखन कनिए टा के फुंसी छै, अखन किया जायब डॉक्टर साहब लग? ओ फुंसी जखन फोका हेतै डॉक्टर साहब के एकरा चीरऽ पड़त। आ जखन छोटे रहे तऽ नॉर्मल गोली से अहाँके इलाज होइते, ओकर चीरफाड़ नहि होइते। आब सिटी स्कैन करू, फला करू, ई करू, ओ करू, तऽ अपने अनठेलियै ने भाई। लोग रोग अपना सब एहिठाम अनठबैत रहत, डॉक्टर साहब से देखबै लए मारि करैत रहत सब, आ जखन डॉक्टर साहब दवाई दऽ देथिन तऽ पड़ल है कोठी पर मे, पड़ल है मचान पर, किया खाए मोन पड़त तऽ खेलहुँ, नहि तऽ नहि खेलहुँ, बिसरि गेलियै काल्हिखना एकादशी छलै। एकादशी के दवाई से की संबंध छै? मंगल व्रत के दवाई से की संबंध छै? शास्त्र में देलखिन है औषधि ग्रहण केला से व्रत नहीं टूटे छै, हमेशा ध्यान राखब। पान से, पान एकटा एकादशी टा में वर्जित छै, व्रत भंग नहीं छै। यदि भगवान के प्रसाद केओ अचानक हाथ में दऽ देलक, चरणामृत दऽ देलक, तऽ अहाँके व्रत नहीं टूटत, भले अहाँ निर्जलो के छी तैयो बात याद रखबै। अहाँ आब अहाँ प्रसाद के अनादर तऽ नहीं करबै। एक चुटकी लऽ लिअ, एक बूंद लऽ लिअ चरणामृत। चरणामृत पान कला से व्रत भंग नहीं होइ छै, हमेशा याद राख। तैयो अहाँके निष्ठा नहि तऽ राखि लिअ ओकरा सरिया के, व्रत के बाद कऽ लेब। व्रत में प्रसाद चरणामृत से व्रत भंग नहीं होइ छै, ई देलखिन महाराज। तऽ नंद बाबा कीर्तन करैत विदा भेला भगवान के शरणागत भऽ के। हरि शरणम हरि शरणम हरि शरणम हरि शरणम हरि शरणम हरि शरणम हरि। सब गोटे गबियो प्रेम से। हरि शरणम। भगवान से कहियो जे अहाँके हम शरण में छी, कियाकि जे शरण में आबि जाइ छथिन भगवान हुनकर त्याग नहीं करै छथिन। आबहु शरण तजहु नहीं ताहू। रामचरित मानस में कहै छथिन आबहु शरण, सुंदरकांड कई पाती छी, आबहु शरण तजहु नहीं ताहू, कोटि विप्र बदला कही जाहू। हरि शरणम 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 हरि शरणम। कृष्ण शरणम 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 कृष्ण शरणम। राम शरणम जय हो। राम शरणम राम शरणम राम शरणम राम शरणम राम शरणम राम शरणम राम शरणम। राधे शरणम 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 राधे शरणम। हरि शरणम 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 हरि शरणम। हरि शरणम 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 हरि शरणम। हरि शरणम हरि शरणम हरि शरणम हरि शरणम पता छनि जे शरणागत भेला पर में भगवान अभयत्व प्रदान करै छथिन। वाल्मीकि रामायण का श्लोक सुनियो, बड़ा सुंदर छै। वाल्मीकि रामायण में जखन विभीषण जी महाराज भगवान के शरण में गेलखिन है तो सुग्रीव कहै छथिन, भेद हमार लेन सठावा। ई सठ है, ये रावण के भाई छै, एकरा अपना पार्टी में राखू, ई सबटा गोपनीय बात रोटी के विषय में जाके कह देते रावण के। भगवान कहलखिन हमर तो प्रतिज्ञा है, सकृते प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयम सर्वभूतेभ्यो ददामि तद्व्रतम मम। हमर व्रत है, हमर नियम है। हे सुग्रीव जी, एक बेर यदि केओ कहि देत हमरा सकृत, सकृत में नहीं छै एक बार, सकृत एव सकृदेव प्रपन्नाय, एक बार अगर कोई कह दे कि हम आपके शरण में हैं, हम अहाँके शरण में छी, हमर रक्षा करू सरकार, एहन जीव के हम अपना हृदय से लगा ली छी। एक बेर कहला पर कोनो मंत्र तंत्र के पाठ करे के काज नहीं छै। यदि अहाँके श्लोक नहीं अबैया, मंत्र नहीं अबैया, तो अहाँ चिंता नहीं करू, बस इतनी कहब अहाँके भगवान के जाके, सब दिन जाके, भगवान हम अहाँके शरण में छी, सरकार हम अहाँके शरण में छी। जे अहाँके इष्ट छै, हनुमान जी होयत, चाहे दुर्गा महारानी होयत, चाहे सत्यनारायण काका होयत, जे होयत, बस कहियो जे अहाँके हम शरण में छी। हम सब सत्यनारायण भगवान के प्रेम से सत्यनारायण काका कहै छियै ने, अहाँ सब खराब नहीं मानबी बात। हाँ, चाहे जे चाहे, हाँ, चाहे हनुमान भैया है, चाहे जे रहे, आ चाहे राम जी पहुनमा है, बस कहियो ना अहाँके हम शरण में छी। आ देखियो तकर बाद चमत्कार, किछु नहि करऽ पड़त अहाँके। जे हुनका कहि दै छनि तऽ सोलहनी भार भऽ जाइ छनि हुनकर। आब एक बाद भार हुनकर छै। अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में। शरण में आयल जीव के भगवान रक्षा करै छथिन। ताहि दुआरे भगवान के नाम लैत विदा भेलथि कीर्तन करैत। इम्हर ताबे में लल्ला के मौसी के पता चललनि जे लल्ला के जन्म भेलनि हँ, तऽ लल्ला के उत्सव देखे लए किया नहि जायब, जखन सब जाइते छै तऽ हमहूँ जायब। तऽ ओना किया जायब, कनि ब्यूटी पार्लर में जाकऽ मेकअप तेकअप करा लै छी, ताहिके बाद जायब। मुख काया पलट सौंदर्य केंद्र में जाकऽ और एक नंबर अहाँके मेकअप करा लेलथि मौसी, सुंदर मेकअप कऽ के। ताम केश बंद व्यतिसक्त मल्लिकाम, केश उज्जर रहनि तकरा लाल लाल करा लेलनि। ताम्र मूर्धजा, ताम के जे कलर होइ छै, तामक सराय के, तामक अर्घा पंचपात के, ओहन कलर करेलखिन मौसी। करिका बढ़िया नहीं लगे छलै हुनका, लाल लाल। ताम केश बंद व्यतिसक्त मल्लिका, मल्लिका रूप धारण कऽ के और सुंदर महाराज लहंगा चुनरी पहिरने, सुंदर पैर में पैजेब रहनि, ओ पहिरने रुनझुन रुनझुन करैत नंद बाबा के गोकुल में प्रवेश कऽ गेलखिन। एहि दुआरे मेकअप करेलखिन कियाकि ओतऽ देखलखिन सब सुंदरे लोक रहे। अब सुंदर लोक में जेबै तऽ सुंदरे बनि कऽ जाय पड़त अहाँके, उचक्का बनि कऽ नहि जा सकै छी, पता चलि जाइ छै। फोटो जे के काल में उचक्का छी। सुंदर लोक के अपन अपन समुदाय होइ छै ने। सुंदर मतलब ई नहि कहि रहल छी मुँह कान, सुंदर मतलब सुशील सज्जन सुभात। जतऽ लोक बैसल 5टा सज्जन व्यक्ति है, ओहिमे जे केओ बैस जाओ ओहिमे उदंड व्यक्ति, ओ सभा के मर्यादा भंग भऽ जेतै कि नहि भऽ जेतै? आ 10टा उदंड है ताहिमे जे सज्जनो व्यक्ति बैस जेता तऽ ओहो फेर गड़बड़ भऽ जेतै। सबके अपन अपन समुदाय छै, सबके अपन अपन ग्रुप छै। जेना हंस के बीच में जाके एकटा कौआ बैस गेलै तऽ विचित्र लागऽ लगलै। आ कौआ के झुंड के बीच में हंस आबि गेला तऽ बैसऽ नहि देलकनि। ओ सबके अपन अपन समुदाय होइ छै, अपने समुदाय में जाके व्यक्ति के आश्रय ग्रहण करबाक चाही। कि महाराज मौसी एलखिन, देखलखिन रंग बिरंग के सुंदर सुंदर गोपी सब, तऽ भेलै जे हमहूँ कनि मुकान तखन अपन पॉलिस्टर करवाइए ली। सुंदर मेकअप कऽ के एलखिन। हिनकर नाम छियनि श्री श्री 108 श्री पूतना महारानी जी। ई नाम छियनि पूतना मौसी। कंसेन प्रहिता घोरा पूतना बाल घातिनी शिशुंश्चचार निघ्नन्ति पुरग्राम प्रजादिषु। और ई भयंकर महाराज दुर्गंध एकरा शरीर से निकलित रहे छै, भयंकर आँखि लगै छै इनार जकाँ, पेट लगै छै महाराज पोखरि जकाँ, विचित्र शरीर छै ओकर। लेकिन नंदबाग गोकुल में तऽ नीक नीक लोक सब, तऽ नीक लोक के बीच में जायब तऽ केना जायब? तऽ माया से शरीर के बदलि लेलकै, माया से शरीर के बदलि कऽ योषित्वा मायात्मानं प्राविशत कामचारिणी। आब जे केओ एकरा दिस तकै छै, अरे एतेक सुन्दर कतऽसँ, एहि ब्रजमंडलमे तऽ एहन सुन्दर कनिया नहि रहै आइ तक, ई किनकर कनिया छियै, ई नवकी कनिया तऽ बड सुन्दर छथिन। आब जे ताकि दै छै एक बेर तऽ बस नजर बंद, जादू चलि जाइ छै पूतना के, देखते रहि जाइ छै, दोसर काज करिते नहि छै। नंद बाबा के एहिठमा गेलै, एहिना जादू चला देलकै सबके। यशोदा मैया छठिहारक दिन रहनि तऽ यशोदा मैया काजमे लागल रहथि, लल्ला रहथिन घरमे पलनामे सूतल, तऽ प्रवेश कऽ गेलखिन। भगवान देखलखिन जे ई एक नंबर के दुष्ट पूतना छाती में जहर लगा के और ई हमरा मारे लए आबि रहल है। ओ छाती में जहर लगेने रहे, नीक बनि के जाय तऽ नीक लोक के कोरा में तऽ लोक दऽ दै छै बच्चा के, लिअ लिअ कनि बच्चा के आशीर्वाद दियौ, कनि तेल कुर दियौ, कनि औरदा बढ़तै। ओ कहे हम दूधे पिया दै छी, हम जकरा दूध पियाबै छी ओकर औरदा बढ़ि जाइ छै। ओ जाके दूध पियावे तो कालकूट जहर एक रति गंध लगे बच्चा मरि जाए, जाके बच्चा मरे, मरल बच्चा के छोड़ के उड़ जाए आकाश में, क्या कि साखे चरिए कदोत्पत्ति, आकाश में उड़े वाली रहे। और आकाश में उड़े वाली के की कहल जाइ छै संस्कृत में? खचरी। की कहल जाइ छै? अपना सब ओहिठमा लोग जे खच्चर कहै छै ककरो, खच्चर मने गदहा वाला खच्चर नहि कहै छै, खच्चर मने भेल जे उड़ैत रहल, एतऽ से उड़ि कऽ ओतऽ, एतऽ से उड़ि कऽ ओतऽ बौआइत रहल अनेरो, तऽ लोक कहै छै खच्चर है। ख मने आकाश, चर मने चलने वाला, बात बुझलियै ने? खचर, खचर, खचर मने पुलिंग में आ खचरी स्त्रीलिंग में। तऽ कहलखिन साखे चरिये कदोत्पत्य। आब केओ जे खचर कहि दे खराब नहि मानबै, एकर मतलब भेलै आकाश में उड़े वाला। लेकिन लोग तऽ तमसाइए के कहै छै, तऽ लोक कहै छै गधा कहि देलक हमरा। खच्चर मने डबल च भऽ जेतै तखन हेतै गधा, आ खचर तऽ खचर चरति चरतः चरंती, चर धातु छै, चर मने चलना से होइ छै, चर मने खेनाइ से होइ छै, दुनू होइ छै। तऽ महाराज ओ एलखिन जखन तऽ भगवान सोचै छथिन एकर कोन एहन पुण्य रहै जे हमरा लगमे आबि गेली, कियाकि हमरा लगमे तऽ वएह व्यक्ति आबि सकै जकरा हम बजेबै। भगवान के मंदिर हो चाहे तीर्थ हो चाहे कथा हो, वह जा सके जिनका भगवान बजबै छथिन, सब नहि पहुंच सके। इन मस्तों की बस्ती आता है कोई कोई, इन मस्तों की बस्ती में आता है कोई कोई, इन मस्तों की बस्ती आता है कोई कोई, इन मस्तों की बस्ती में आता है कोई कोई, रोती है सारी दुनिया गाता है कोई कोई, रोती है सारी दुनिया गाता है कोई कोई, ओ रोती है सारी दुनिया गाता है कोई कोई, रोती है सारी दुनिया गाता है कोई कोई, इन मस्तों की बस्ती में आता है कोई कोई, इन मस्तों की बस्ती में आता है कोई कोई, इन मस्तों की बस्ती में। हो रंग रलियों की गलियों में सब लोग भटकते हैं, गलियों की गलियों में सब लोग भटकते हैं, रंग रलियों की गलियों में जतऽ से किछु नहि होय वाला छै ओतऽ लोग अनेरो बौआइत रहै छै। रंग रलियों की गलियों में सब लोग भटकते हैं, रंग रलियों की गलियों में सब लोग भटकते हैं, पर प्रेम की गली में गली में, पर प्रेम की गली में गली, ओ सत्संग की गली में गली में, सत्संग की गली में भगवान की गली में, आता है कोई कोई भगवान की गली में, आता है कोई, आता है कोई कोई, आता है कोई कोई, आता है कोई। ई भगवान के जे कथा, ई भगवान के सत्संग गली, ओहिमे वएह व्यक्ति आबि सकै छथिन जिनका भगवान बजबै छथिन। तऽ भगवान सोच पूतना आयल केना, ई एकरा तऽ हम बजेने नहि रहियै, कोन एकर पुण्य एहन छै, राक्षसी छी। तऽ भगवान देखलखिन विचार कऽ के, तऽ पूर्व जन्ममे राजा बलिके बेटी रहथिन पूतना, जिनका द्वार पर बामन भगवान गेल रहथिन। तऽ भगवान संबंध से मोक्ष दै छथिन। कहने रही काल्हि खना ने, कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती तऽ चेन तेन। एकटा नीक व्यक्ति भऽ जायत घरमे, ओहि नामे लोक खपा जाय, कते पीढ़ी नहि खपा जाइ छथिन। एक गोटे धर्मात्मा व्यक्ति होइ छथिन और एक गोटे गड़बड़ भऽ गेला तऽ नीको लोक सब कलंक लगैत रहै छै। इएह छियै सज्जन आ दुर्जन। एगो दुर्जन पीढ़ी दर पीढ़ी लोकके कलंक दऽ दै छै, एकटा सज्जन हुनका नाम पर मे कतेक व्यक्तिके जीवन चलि जाइ छै। तऽ राजा बलिके बेटी रत्नमाला, ओ रत्नमाला जखन भगवानके देखलकनि तऽ ओकरा सेहनता भेलै, एहन बेटा हमरो होइतै तऽ हम दूध पियब तऽ बच्चाके। भगवान कहलखिन हमर सामनेमे जे केओ जे किछु मांगैए हम जरूर दै छी, अगर अहाँके भावना नीक अइ, आइ ने काल्हि जरूर पूरा हैत। अहाँ भगवानसँ नीक चीज मांगि कऽ देखियौ, किया ने पूरा हेतै महाराज, दृढ़ विश्वास तऽ करियौ अहाँ। मिथिलाके नारी सबके सेहनता भेलनि रामजी सनक बर हमरा हुए, रामे जी सनक बर हमरो सबके होइतै। भगवान कहलखिन कोनो बात नहि, कृष्णावतारमे buy one get one free. एहि अवतार में महाराज सिस्टम छै मर्यादा, एक एक एक, एक पत्नी व्रत धरो, लेकिन कृष्णा अवतार में से सब नहीं रहते, जे एते सबके स्वीकार कैल जेते। वएह सखी सब एलखिन गोपी बन के, सबके स्वीकार केलखिन कि नहीं भगवान? सबके स्वीकार। एक एहि बेर नहीं पूरा हेतै महाराज, बस अगिला जन्म में पूरा हेतै। नीक सोचे में की दिक्कत छै? भगवान हमर बेटा होयत, भगवाने सनक बेटा हमरा हुए, भगवान हमर गुरु हेतै, भगवान हमर पति होयत, ई कामना करे में की दिक्कत छै महाराज? सोचियो ने भाई, नीक सोचे में कोनो दिक्कत नहीं छै, नीक सोचे में कोनो कंजूसी नहीं, नीक सोचियो। हाँ, कलयुग में अहाँ कोनो नीक चीज सोचि लेबै तकर पुण्य तुरंत प्राप्त भऽ जाइ छै, भले अहाँ नहि करियौ लेकिन ओकर पुण्य प्राप्त भऽ जायत। एकटा सेठ एना सुनलकै भागवत में, व्यास जी कहैत रहथिन जे अगर नीक चीज के चर्चा करबै तऽ ओकर पुण्य प्राप्त भऽ जायत, तो अपना गाम में अपन कहियो काल के बिझो करा दे, हमरा विचार एक बेर जवार करितो। अच्छा कहिया करबै से कहू, लोक सब जाके चर्चा, लोक सब दौड़े। अच्छा देखै छियै, नीक समय हवा दियौ, अखन कनि रौदी समय छै, एहन रौद में किया करब, कार्तिक में कऽ लेब। कएटा कार्तिक बीत जाय फेर ओहिना सब साल ओ घोषणा कऽ दै छलखिन, इच्छा है जवार करितो। जहन 10 बेर ओ सेठ कहलखिन, लोक सब कहलखिन सरकार नहि करबाक तऽ नहि करू, झूठ नहि बाजू। कहलखिन हम झूठ नहि बजै छी, व्यास जी कहैत रहथिन नीक चीज बजबामे कंजूसी नहि करी, ओकर फल भेटै छै, तैं हम अपन कहियो काल के बाजि लै छियै, पुण्य भेट जाइ छै। तऽ पूतना मौसी रत्नमाला रहथि, हुनका सेहनता भेलनि, भगवान कहलखिन तथास्तु, हम दूध पीब। लेकिन जाकि राजा बलि के संपत्ति छीन लेलखिन बामन भगवान, तो कहलखिन एहन बेटा के तो जहर चटा के मारि दैतियै, जे हमर बापक संपत्ति छीन लेलक, हैं बाप के बहिन, एकरा हम जहर चटा दी। भगवान कहलखिन इहो सेहनता पूरा आयत। वएह भेलखिन पूतना, आ जहर दूध दुनू लग गेलखिन भगवान लग। भगवान के उठा के लऽ गेलखिन कोनटा के कात, इम्हर सब लोक लागल है अपना काज में, सबके तऽ नजर बंद छै, जादू चला देने छै, योषित्वा मायात्मानम, माया चला देने छै। अपन चलि गेल घर से बाहर, बाहर जाके भगवान के दूध पियाबऽ लगलखिन महाराज। भगवान दूध पान करैत करैत ओ जहरो के पी गेलखिन भगवान। तस्मिन स्तनम दुर्जर वीर्य मूलवणम घोरांकमादाय शिशुर ददावत। भगवान ओ जहर के चाटि पोछि के बराबर कऽ देलखिन, और जतेक प्राण अपान व्यान उदान समान ई 5 गो प्राण छै शरीर में, पांचो प्राण के बेरा बेरी भगवान घींचऽ लगलखिन। जा कि घिचलखिन प्राण के कि प्राण निकलला पर तो लोक के देह असह्य कष्ट होइ छै शरीर में। आब ओ महाराज डिरिया लगली, पैर पचकऽ लगली, ओकर आँखे बाहर निकलि गेलै गोटी जकाँ, चिचियाए, शरीर फाटऽ लगलै ओकर। सामुंच पंचाल मिति प्रभासनी, छोड़ि दिअ, छोड़ि दिअ, छोड़ि दिअ। भगवान कहलखिन मौसी, एहि संसार के सबटा गुण हमरा अबैया, कियाकि हमरे से गुण प्रकट छै, लेकिन एकटा गुण हमरा नहि अबैया, छोड़ऽ नहि अबैया लोकके, जकरा हम पकड़ि लै छियै छोड़ऽ नहि अबैया। हम पकड़ि सकै छी लेकिन छोड़ि नहि सकै छियै। तऽ हम तऽ पहिले पकड़ै लए नहि जाइ छी, जखन अहाँ एबे केलहुँ जैनसँ पकड़ाबै लए, तऽ आब जखन पकड़ि लेलहुँ तखन छोड़ि केना दियै। ई भगवानके अहेतुकी कृपा छियनि। अहाँ जाइत रहियौ ने मंदिर भाई, अहाँके काज छी मंदिर गने, अहाँ स्कूल जाइत रहियौ, अगर अहाँ रेगुलर जेबै तऽ ज्ञान हेबे करत। अगर गुरुजीके बातके अमल करबै तऽ अहाँके जीवनमे आगू बढ़बे करबै। आ संसारक सुख और ओ महाराज रंग बिरंग के सुख के देख के यदि भटकि जायत अहाँके मन, तखन फेर मोन नहि लागत। करत करत अभ्यास थे जड़मति होत सुजान। भगवान उद्धार कऽ देलखिन पूतना मौसी के, कियाकि संबंधा देव मोक्ष भवती, संबंध से भी मुक्ति मिलती है। राजा बलि के संबंध रहन पूतना के, अरे भगवान कृपा कऽ देलखिन। पूतना मौसी खसले धराम से, प्राण पखेरु समाप्त भऽ गेलै। ताबे मे नंद बाबा पहुंचलखिन। ओ जे खसले ओकर शरीर रहे 18 किलोमीटर के, भयंकर शरीर, वास्तविक शरीर, 6 कोस के शरीर रहे राक्षसी के। माया से शरीर ओकर सबके विस्तार रहे छै। ओ जतऽ तक खसले ततऽ तक अपन जारैन गाछ वृक्ष सबके चूरि चूरि देलकै। भगवान कहलखिन भने गाछ वृक्ष तोड़ि देलकै, कहू तऽ तते नमहर छै ई, एकरा दुआरे हमर बाबा कते जोन तोन लगा कऽ गाछ कटबाबऽ पड़तै लाश जरबैके लेल। तऽ नंद बाबा खंड खंड करवा के ओ लाश के वएह लकड़ी पर दऽ देलखिन। और जखन आगि लगायल गेलै ओकरा देह में, तऽ ओकरा देह से शरीर से सुगंधी वातावरण प्रकट भेल, दुर्गंध नहीं निकलले। मनुष्य के शरीर जरायल जेतै तऽ दुर्गंध निकलतै, लेकिन भगवान जे दूध पी लेलखिन, टच कऽ देलखिन, स्पर्श केलखिन, ताहिसँ ओ पवित्र भऽ गेलै। तैं भगवान के सेवा करियौ तऽ शरीर पवित्र रहत। एहि शरीर के पवित्र करबाक अइ तऽ रोज भगवान के पुष्प अर्पण करियौ। और रातिमे की करियौ, हम अहाँ जेना एखन फूल अर्पण केलियै, तऽ नियम ई छियै जे फूलके रातिमे उतारि लेबाक छै, भगवानके चढ़ेलियै। ई नहि जे आब छोड़ि देलहुँ एहिना भगवती लग लादल है अपन चुट्टी सब सोहरि रहल है, नहि, रातिमे शयन करथिन, ई नियम छै, ध्यान रखबै। कहियो प्रेम से राधे राधे, एक बेर और जोर से कहियो राधे। भगवान भगवती के पुष्प अर्पण केलियनि, रातिमे उतारि लेलहुँ, भोग लगेला। रातिमे जहन भोग लागि जाइ छनि ताहिके बाद एकरा घ्राण करियौ, एकरा सूंघबाक चाही। ई एक तो अहिना सुगंधी वातावरण छै, भगवान से स्पर्श छै एकरा, तऽ भगवान के जे ओ दिव्यता छनि ई फूल में आबि गेलै। और एकरा सूंघला से हमर अहाँके हृदय के जते पाप ताप रहत सबटा नष्ट भऽ जाइ छै। एकरा फेर हटा दे, निर्माल भऽ गेलै। ई नियम छै महाराज। अब प्रात भने यदि उतारबै तऽ ओहि दिन का आधा पुण्य अहाँके नष्ट भऽ जायत, तैं रातिमे हटा लेबाक चाही। तऽ पूतनाके भगवान उद्धार केलखिन हँ। यशोदा मैयाके जखन पता चललनि तऽ सोचै छथि जे लल्लाके कहीं नजरि गुजरि नहि लागि गेल हुए। तऽ यशोदा रोहिणीभ्याम ता समम बालस्य सर्वतः रक्षाम विदधिरे सम्यक गोपुच्छ भ्रमणादिभिः। लल्ला के नजर केना हटत? राक्षसी पूतना तऽ बड़ा भयंकर रहे, ओ टोना तोना कोइए देने हेतै, टोना वाली केना टोना हटतै? तऽ गाय के नांगेर लऽ के भगवान के झाड़ल गेलै, गौ माता के पूछ लऽ के गोपुच्छ भ्रमणादिभिः। बच्चा के शरीर पर में छोट में गाय के नांगेर से झाड़ैत रहबाक चाही कहियो काल के, सब दुख दर्द ओकर गौ माता हरण कऽ लै छथिन, कियाकि गौ माता के नांगेर में स्वयं हनुमान जी के वास छै। हनुमान जी भूत पिशाच के लग नहीं आवे देथिन, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। झाड़ि देलखिन। आ गोमूत्रेण स्नापित्वा, गौमूत्र में गंगा जी छथिन तऽ गौमूत्र से स्नान करायल गेलनि भगवान के। और पुनर्गोरज सार्वकम, गैया के चरण के जे धूल छै से भगवान के देह में लगायल गेलै, कियाकि गौ माता के चरण में समस्त तीर्थ निवास करै छथिन, तऽ भगवान के रक्षा भेलै। मंत्र पढ़ि पढ़ि के गोपी सब भगवान के झाड़लखिन। देखियौ भगवाने के झाड़ल, भगवाने के झाड़ल जा रहल छनि भगवाने के नाम से। कोन कोन नाम से? इंद्रियान ऋषिकेश प्राणान नारायणो बतु, श्वेत द्वीप पतिश्चित्तम मनो योगेश्वरो बतु। हमर लल्ला के इंद्री के रक्षा नारायण भगवान करे, हमर लल्ला के मन के रक्षा, प्राण के रक्षा नारायण करें, इंद्री के रक्षा ऋषिकेश करें, चित्त के रक्षा श्वेत द्वीप निवासी करें और मन के रक्षा कृष्ण करें, योगेश्वर कृष्ण करें। ई भगत के हृदय के भावना छै। भगवान तो भावने में तो जीवे छथिन। भगवान ई नहि देखै छथिन जे वस्तु केहन छै, ओहिमे भाव केहन मिठगर छै, भगवान ओकरा ग्रहण करै छथिन। अहाँ जे कोनो भी वस्तु बनेबै, अहाँ कोन भावना से बनेलियै हँ, कतेक भावना अहाँके पवित्र है, कतेक मोन से बनेलियै कि कहुना के मोड़ि मारि के राखि देलियनि, जहन भगवाने के दै छियनि तऽ चल भाई कहुना के दैये देबै, फेर अपना लए बनेबै तऽ सरिया के बनेबै। इएह तऽ भावना छियै महाराज। अपना लए चाय बनायब तऽ खूब बढ़िआँ जकाँ खाँटी चाय बनायब, पाहुन के देबनि तऽ अपन 12 मसाला 13 स्वाद पानि हेला देबै। भावने के तऽ कद्र छै महाराज। अपने दिल से जानिए पराए दिल का। महाभारत के एकटा श्लोक बड़ा सुंदर छै, हमर सब सरकार कहै छथिन धर्म ककरा कहै छै, तऽ कहलखिन श्रूयताम धर्म सर्वस्वम श्रुत्वा चैवावधार्यताम आत्मनः प्रतिकूलानि परेशाम नः समाचरेत। धर्म किसे कहते हैं? जिसे धारण किया जाए उसे धर्म कहते हैं। धारण मने जिसे धारण किया जाए। धारणात धर्म मित्याहु आत्मनः प्रतिकूलानि परेशाम नः समाचरेत। हमरा ई चीज बड पसंद है, दोसरों के यह पसंद हेतै, ई भावना करबाक चाही। हमरा पसंद है कॉटन, दोसर के देबै तऽ पॉलिस्टर दऽ देबै, ई धर्म नहीं छियै। हमरा जे चीज प्रिय है वो चीज दोसरों को प्रिय लगते, यह व्यवहार करबाक चाहिए। और हमरा जे चीज गड़बड़ लाग, दोसर गैर पहिर देलक हमरा खराब, दोसर गैर नहीं पहिरबै। हमर जे केओ कुचेष्टा कऽ देलक, हम सुनलियै नहि, लोक कहलकै, अहाँके चर्चा होइत रहै, गरियाबऽ लगलै तखन। अहाँके केना ना कहैत रहै, ओ की कहत? अच्छा ओ बात सत्य नहीं छै, झूठे क्लेश देलकै सलाह, आब इम्हर बड़बड़े चालू। तो भाई पहले जानकारी लऽ लिअ, तो अपने दिल से जानिए पर आए दिल का हाल। तो भक्त भगवान के लेल, अहाँ देखैत हेबै भगवान के लेल कपड़ा वृंदावन में देखियौ जाके, गर्मी महीना तो भगवान के स्वेटर, भगवान के गर्म जाड़ मास में स्वेटर, गर्मी हेतै तो सूती कपड़ा, भगवान के जे छै से चंदन लगायल जेतनि पूरा देह में, चंदन श्रृंगार हेतनि, गुलाब जल के छिड़काव हेतनि, इत्र सेवा भगवान के होइ छै, फूल बंगला बनायल जाइ छै। ई की छियै महाराज? मोनक भावना छियै। भगवान भावने में छथिन। भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस सार है। शबरीय मैया किया भगवान दर्शन दिलखिन। शबरी के भावना केहन रहे, बेर अनै छलखिन तोड़ि कऽ तऽ पहिले चीखै छलखिन, ई जे 10टा बेर एक रंगक अनलियै से खट्टा छै कि मीठा छै, एकटा खा कऽ टेस्ट कऽ लेलहुँ। जेना हमरा सब ओहिठमा भोज भात होइए तऽ किनको बुधियार लोक एक बाटी देल जाइ छै ने तरकारी, देखियौ तऽ केहन छै, सबके नहि, हमरा सब सनक लोकके नहि देल जेतै, जे बुधियार रहै छै तकरा देल जाइ छै। हँ, हमसब अपना आपके बुधियार नहि बुझै छी। एकटा हमर बहिन छथि पट्टी टोलमे, मित्रके बहिन छथिन, तऽ हुनका संगे विशेष प्रेम, तऽ भरजोतिया राखी समझैत। एक बेर अहाँके हुनकर घटक सब एलखिन, हमरा फोन केलथि, भाईजी जल्दी सब यौ। गेलहुँ, ओहि समयमे चाय हम पीबै छलियै, तऽ हमरा कहलथि भाईजी कनि चाय पीबियौ, तऽ हम बनेलियै हँ चाय, तऽ बड़ा सुन्दर है, चाय पीलहुँ, बड़ा सुन्दर चाय रहै। ओ जखन दलान पर गेलै तऽ कहलकै घटक से तऽ चीनिए नहि है। सबसे बेसी हमरे फटकार सुन, हम तऽ हम बुझबे नहि करियै चीनी आ ई नून तुनी, हमसब नहि बुझियै तुझियै टाइम जे रहे, अपन बहिन देलक प्रेम से पी लेलहुँ अपन। हम ई सोचलियै जे केना कहबै बहिन के, भाई देख ई किया नहि गेली, इएह चाय जेतै घटको के लेल। हम कहलियै देखियौ बड़ा बुधियार छथिन, ओ अहाँके कम चीनी देलै जे कहीं भऽ सके विशेष चीनी अहाँ सब नहि पीबै। तऽ लोग विवेकवान व्यक्ति के कोनो चीज दै छथिन महाराज। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की। भगवान के भक्त जे छथिन से अपना हृदय से सोचे छथिन भगवान के विषय। अखन भगवान के प्यास लागल हेतै, प्यास लागल रहै छै अपना, अखन भगवान के भूख लागल हेतै, लागल रहै छै अपना, अपना हृदय से कनेक्शन रहै छै ने। माय के बच्चा के कनेक्शन रहै छै ने, मायके भूख लागल तऽ बुझै छियै बच्चोके भूख लागल हेतै। ठीक तहिना ई बात छै महाराज। पत्नी के भूख लागल रहै छनि तऽ स्वामी के आग्रह करै छथिन, दलपूरी खेबै कनि? आ रहै छै इच्छा अपना बनबैके, कनि बनतै तऽ कनि खैतहुँ। आय हाल अरकंचन बना दै छै, लेकिन इच्छा तऽ रहै छै अपना। लेकिन लात जे ओहि लाते पहिले स्वामी के अर्पण करब, ताहिके बाद अपनो खायब, बचतै तऽ। ई तऽ लोक नहि छै महाराज। कहलखिन ठीक तहिना भगवानो के विषय मे सोचबाक छै। अपना जे नीक लागत पहिले भगवान के लेल समर्पण करब, ताहिके बाद अपने। वएह भाव छै महाराज गोपी सबके। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, राम नारायणम जानकी बल्लभम, राम नारायणम जानकी बल्लभम। कौन कहता है भगवान खाते नहीं, कौन कहता है भगवान खाते नहीं, शबरी की तरह हम खिलाते नहीं, शबरी की तरह हम खिलाते नहीं। कौन कहते हैं भगवान सोते नहीं, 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 माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, जय हो अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, राम नारायणम जानकी बल्लभम, राम नारायणम जानकी वल्लभम। कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं, द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं। कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, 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 गोपियों की तरह हम नचाते नहीं, गोपियों की तरह हम नचाते नहीं। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, राम नारायणम जानकी बल्लभम, राम नारायणम जानकी वल्लभम। भगवान प्रेमक भूखल छथि। और देखियो भगवान के गेलखिन महाराज जहर पियाबै ले, लेकिन भगवान प्रेम के भावना में जहर नहीं देखलखिन, दूध देखलखिन। दूध जहर दुनू लगेलखिन, लेकिन भगवान के स्वभाव छनि भगवान अवगुण नहीं देखै छथिन कखनो, कियाकि भगवान में अपना ततेक गुण भरल छनि अवगुण पर ध्यान ही नहीं जाइ छनि कखनो। सूर्य के अवगुण पर ध्यान नहीं जाइ छनि, चंद्रमा के अवगुण पर ध्यान नहीं जाइ छनि, गंगा महारानी के अवगुण पर ध्यान नहीं जाइ छनि। तहिना भगवान कखनो अवगुण पर में सूरदास जी महाराज कहै छथिन ने जे सरकार अहाँके स्वभाव है, हमरा में तऽ अवगुण बड भरल छै, लेकिन अहाँके स्वभाव है कखनो अहाँ अवगुण दिस नहीं देखै छी। अवगुण चित न धरो प्रभु जी, अवगुण चित न धरो प्रभु जी, अवगुण चित न धरो। ताहि दुआरे भगवान पूतना के अवगुण के नहीं देखलखिन है, तैं जीवन में अपन खाली अवगुणे अवगुणे रटैत रह। तो किछु लोग कहत हम तो पापी छी तैं मंदिर नहीं जाइ छी, हम तो पापी छी तैं हम एना नहीं करै छी। अरे पहले से आतंकवादी घोषित कऽ देने छी अपना आप का। भगवान लग में जाओ, भगवान के खूब सेवा पूजा करू। भगवान के भक्त कखनो पापी नहीं भऽ सके। अवगुण चित ना धरो, प्रभु जी मेरो अवगुण चित ना धरो, प्रभु जी मेरो अवगुण चित धरो, प्रभु जी मोरे अवगुण चित ना धरो। कियाकि अहाँके स्वभाव तऽ पारसमणि पत्थर के समान है, हमर सबके हृदय लोहा के समान है, अहाँके हृदय तऽ पारसमणि पत्थर के समान है। एक लोहा पूजा में राखत, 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 एक घर बधिक पड़ो, एक घर बधिक पड़ो, यह दुविधा पारस नहीं जानत, यह दुविधा पारस नहीं जानत, कंचन करत खरो, कंचन करत करो, अब गुण चित न धरो, प्रभु मेरो अवगुण चित, प्रभु जी मेरो अब गुण चित, अब गुण चित, अब गुण चित, अब गुण चित धरो। एकटा लोहा कसाईके एहिठमा सेहो रहै छै जाहिसँ काटल जाइ छै, एकटा लोहा पंडीजीके एहिठमा सेहो रहै छनि जाहिसँ अनेक प्रकारके भगवानके सामग्री बनि जाइ छनि पूजा पाठ। पारसमणि पत्थर के यदि सटायल जेतै कसाईके घरक ओ लोहा तऽ की कहथिन पारसमणि पत्थर तोरा सोना नहि बनेबो, हम पंडिये जी टा के घरक लोहा के सोना बनेबे। हम एक नदिया एक नार कहावत, निज घर नीर बहो, आ दो मिलके जब एक बरण भय सुरसरी नाम परयो। गंगा महारानी आज गेल है अखन प्रयाग महाकुंभ लागल छले, हम मुकेश जी सब एक दिन ओहि पार गेल रही 24 सेक्टर, लास्ट दिन 12 बजे राति में एलहुँ, साँझ में जे विदा भेलहुँ, माताजी के एकटा माताजी आयल रहथिन कथा सुनै लए, हुनका पहुँचाबै लए पैदल हमरा सबके लगे 5-6 किलोमीटर 7 किलोमीटर चलऽ पड़ल। ओहि पार जखन अहाँ जेबै जमुना जी के पुल के नीचा में, ओहि कात जमुना जी छथिन, तऽ तीर्थराज प्रयाग इलाहाबाद जे उस शहर छै तकर टोटल गंदगी अबै छनि गंगा जी में, बड़का टा के देखबै बम्मा ओ एकदम हिलकोर मारे मारित। अभी कहू जे वही गंगा जी के ओ लहर के देख के केओ मन में कनियो अथी अश्रद्धा करते जे एहिमे नहि स्नान करब हम। गंगा जी के जल में ओ नाली के पानि आबि रहल छै तऽ गंगा जी ओकरो गंगे बना देलखिन। अग्नि में जे चीज अहाँ देबै अग्नि अग्नि बना दै छथिन ओकरा। सूर्य के समीप समीपस्थ यदि कोनो चीज हेतै तऽ ओकरा में ताप आबि जाइ छै। शीतल वस्तु के चीज लग में यदि अहाँ फ्रिज लग में कोनो चीज अपने जना बना देतै ओकरा, ओकर स्वभाव छै ओ अपने सनक बना दै छै। तऽ लोक कहै छै ओ गड़बड़ छै, तऽ अहाँ नीक छी तऽ नीक बना दियौ ने ओकरा। अगर अहाँ ककरो निंदा करै छियै तऽ अहाँके सामर्थ्य है ओकरा नीक बनबैके, यदि नीक बनबैके सामर्थ्य नहि है तऽ निंदो नहि करियौ भाई। वएह व्यक्ति कह सकैए शास्त्र निंदा करै छथिन लोकके तऽ शास्त्रके सामर्थ्य छै नीक बनबैके। शास्त्र में निंदा कयल गेलै है ने, जे सब अधर्म करै छै पाप करै छै तकर निंदा केलखिन ने शास्त्र। कहै छथिन नास्ति निंदा समम पापम, निंदा से नमहर कोनो पापे नहि होइ छै, तऽ शास्त्र किया निंदा केलखिन? एहि दुआरे जो राजा छथिन राजा के सामर्थ्य होइ छै ओ नीक बना सकैए ककरो। गुरु के सामर्थ्य होइ छनि, गुरु अपना चेला में अवगुण देखै छथिन ओ कहै छथिन तोरा में गलती छौ ई, कियाकि हुनका सामर्थ्य छनि ओकरा ठीक करैके। माय बाप देखै छथिन अपन धिया पुता में गड़बड़ी, ओ कहै छथिन अमैट देबो कान, बुझलही तू हरिहरी पड़ि जेतो कहियो, कियाकि हुनका सामर्थ्य छनि ओहि बच्चाके नीक बनबैके, तैं ओ अवगुण देख सकै छथि। लेकिन सामान्य व्यक्तिके अधिकार नहि छै, जे ठीक नहि कऽ सकैए से दोसरके निंदो करैके सामर्थ्य नहि छै। तऽ भगवान आइ पूतना महारानीके उद्धार कऽ देलखिन हेँ आओर ओ गद्दी देलखिन जे माँ यशोदाके देबाक चाही, कियाकि भगवान कहै छथिन जे पूतना मौसी तऽ हमरा दूध पियलक, जहर जरूर लऽ के आयल रहै ओ, लेकिन ओहिके संगे दूध हमरा पियलक। तऽ भगवान उपकारके बेसी मोन राखै छथिन, अपकार भगवान याद नहि करै छथिन, ओ गलती कखनो याद नहि करै छथिन। तऽ भगवान उद्धार केलखिन हेँ। जे केओ पूतना महारानी के उद्धार के कथा सुनै छथि, भगवान हुनको उद्धार करै छथिन। यै तत्पूतना मोक्षम कृष्णस्यार्भक मद्भुतम शृणुया श्रद्धया मर्त्यो गोविंदे लभते रतिम। भगवान 3 महीना के भेला तऽ शकटासुर नामक राक्षस के उद्धार केलखिन। एकटा शकट, शकट मने होइ छै टायर गाड़ी, टायर गाड़ी में घुस गेलनि भगवान के मारे ले। भगवान खलाइत रहथिन, जोरदार लात फेकलखिन। नहि बच्चा लात फेकैत रहै छै खलाय काल में, जोर जोर से लात उचका उचका के फेकैत रहल। भगवान तते जोर से मारलखिन, ओ शकटासुर ओहिमे रहे भीतरे में मरि गेलै महाराज, बुझबो नहि केलकै की। 6 महीना के भेला तऽ तिरना व्रत आबि गेलनि। आकाश में बुगला बनि के अंगना में रहथिन खलैत, ओहि काल में एलनि, हिनका लऽ के जे छै से उड़ि जाय। भगवान के लऽ के आकाश में चलि गेलखिन। भगवान सीधे ही ठोंठ पकड़लखिन। की सरकार की विचार छै यौ? बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल जय हो। तिरनावर्त के ठोंठ दाबि देलखिन आकाश में। तमंत्रिक्षम पतितम शिलायाम खसले धराम से नीचा, अंग अंग महाराज ओकर टूटि गेल। आब ई जे सुनलखिन यशोदा मैया सब हल्ला, दौड़ला तऽ देखलखिन ओकरा देह पर लल्ला के। यशोदा मैया के भेलनि जे देखियौ सबटा हमरे लल्ला के किया लऽ के भागि जाइ छै, ई छोरा कतेक के कर्जा लेने छै यौ, मुँह कनकारी खटखट, तहन सब कहै छै एकरे लऽ के भागि जेबै। लल्ला कतेक लोक के कर्जा लऽ के आयल छी, खेलबैत रहत। ई भगवान के हंसी लागि गेलनि जे हम तऽ लोक के उद्धार करे लए आयल छी, लेकिन हमर मैया के बड टेंशन छै, कनि टेंशन दूर कऽ दै छियनि। भगवान हंसलखिन, पूरा मुँह में संसार के दर्शन करा देलखिन, ब्रह्मांड के। खमरोदसी ज्योतिर्नीकमासा सूर्येन्दु वहणी सुषुणाम्बधींश्च अग्नित रवि शशि शिव चतुरानन। अनंत सूरज, अनंत चंद्रमा, अनंत महादेव, अनंत ब्रह्मा जी मुँह में भगवान के। यशोदा मैया के लगलनि जे लगे बुढ़ारी अवस्था में आँखि में मोतियाबिंद पकड़ि लेलकै, एना एना कहीं कऽ के देखै छथिन। ई दिन में हम ई भगजोगनी तरेगन सब किया देख रहल छियै, लगैया हमरे नहि तऽ टोना तोना कऽ देलक की, आँखि एना एना रगड़ऽ लगलखिन। सा वीक्ष विश्वम सहसा राजन संजात वे पथु। हे राजन, संपूर्ण विश्व के दर्शन कऽ के यशोदा मैया के विश्वास नहीं भेलनि। सम्मिल्य मृग सावाक्षी अपना आँखि के रगड़ऽ लगलखिन और नेत्रे आसीत सुविस्मिता, विस्मित भऽ गेलखिन, ई की देख रहल छी अहाँ? ओहो लगे लल्ला के नजर गुजर लगा देने है। तुरंत महाराज ब्राह्मणगण के बजेलखिन, स्वस्ति वाचन करा के और लल्ला के झाड़ फूक सब झाड़ा तारा सब लगवा देलखिन। कनी अभिषेक कऽ दियौ लल्ला के, कनी आशीर्वाद दियौ लल्ला के। लल्ला के की नहर गुहर लगतै, नहर गुहर तऽ लगलै जकरा लगबाक रहै, तिरनावर्त मारल गेल। 1 वर्ष भेलनि तऽ वसुदेव जी अपन गुरु जी के पठेलखिन और गुरु जी के नाम छियनि महर्षि गर्ग। महर्षि गर्ग जी एलखिन नामकरण करे के लेल लल्ला के। लल्ला के नाम रखलखिन तऽ सबसे पहिले बलराम जी के नाम रखलखिन। अयम ही रोहिणी पुत्रो रमयन सुहृदो गुणे आख्यास्यते राम इति बलाधिक्यात् बलम विदुः। रोहिणी जी अहाँके लल्ला में बड बल हैत, एहि लल्ला के नाम हेतै राम, लेकिन बल बेसी होय के कारण लोग हिनका बलराम कहथिन, लेकिन नाम छियनि राम। श्रीमद् भागवत महापुराण में कतौ अहाँके एक संग बलराम जी के नाम नहीं भेटत। यदि कतौ नाम हेतै तऽ सीधे बल हेतै नाम, या कतौ नाम हेतै तऽ सीधे राम हेतै नाम। हम हाँ प्रेम से हुनका बल और राम जोड़ि दै छियनि, बलेन सहित, लेकिन नाम छनि राम। राम नाम राखल गेलनि। यशोदा मैया कहलखिन तखन हमरो कनुआ के राखिए दियौ कनि नाम। कहलखिन हिनकर नाम की राखू? हिनकर नाम तऽ बहुत रास छै। बहूनि सन्ति नामानि रूपाणि च सुतस्य ते। एकटा नाम रहनि तखन ने नाम राखि दियनि। नंद तोर सुत नाम अनेका, नंद तोर सुत नाम अनेका, नंद तोर सुत नाम अनेका, नंद तोर सुत नाम अनेका। वेद सार मुनि जन धन नहीं पावा। कर वेद भेद नहीं पावा। सो तन धर तुमरे गृह आवा। तन धर तुमरे गृह आवा। श्याम बरण मन हरण दुलारा। श्याम वरण मन हरण दुलारा। कृष्ण नाम राखे मुन प्यारा। कृष्ण नाम राखे मुन प्यारा। कृष्ण नाम राखे मुन प्यारा। कृष्ण नाम राखे मुन कृष्ण प्यारा। नाम गावही संसारा। कृष्ण नाम गावे संसारा। व्यापक विश्व सकल आधारा। व्यापक विश्व सकल आधारा। अहाँके लल्लामे जहिना अनंत गुण छनि तहिना हिनकर नामो अनंत छनि। हमर अहाँके जे नाम अइ संसारमे से हमरा अहाँके चिन्हैके लेल, हमर अहाँके नाम गुण पर नाम नहि राखल गेलै। भगवान के जतेक नाम छनि हुनकर गुण पर छनि। हरि मने पाप हरण करने वाला, हरिर हरति पापानि। नारायण मने नारस्य अयनम, जो नार में निवास कर, नार मने जल में, नार मने संसार सोए छे, जो कण कण में निवास करते हैं उनका नाम नारायण है। अब विशेष यदि सामान्य अर्थ में तो जो जल में निवास करते हैं उनका नाम नारायण है। और कृष्ण मने कर्षयति, जो अपनी ओर खींच लेते हैं। भगवान कृष्ण के जे स्वरूप लड्डू गोपाल जी के देखबै ना, केहनो वज्र सनक छाती हेतै ककरो तऽ मोन कनि डोलि जेबे करतै महाराज। लल्ला के देख के कनि वृंदावन अहाँ जइयौ, लल्ला सब बैसल दोकान में सहि धजि के के हमरा लऽ जाय, रंग बिरंग के लल्ला सब, बाकी बिहारी सरकार सब, भगवान सब, लड्डू गोपाल जी सब। भगवान के जे स्वरूप छनि ओ देख के ककर मन मोहित नहीं छै महाराज? तऽ भगवान अपना दिस खींच लै छथिन जबरदस्ती, जे एक बेर तकते। एकटा काला खान नाम के मुसलमान रहे वृंदावन, ओ सब दिन जे ड्यूटी करे ला, लेकिन देखे जे बांके बिहारी मंदिर के गेट के बाहर में बड्ड भीड़ होय कि की छै भीतर में, हमहूँ सब तऽ मस्जिद जाइ छी सब दिन, एहन भीड़ तऽ नहि देखै छी महाराज। आइ तक अहाँ कोनो मस्जिद में देखलियै एहि तरह के लाइन लागल? ठीक छै, जाइ छथिन, हुनको सबके अपन अपन धर्म छनि, सबके इज्जत करै छियनि हमसब, लेकिन मंदिर में जा रामलला सरकार के जाके देखियौ तऽ मंदिर में कते दूर तक भीड़। तिरुपति बालाजी दू दू दिन लागि जाइ छै कहियो कहियो यदि विशेष पूजा होइत रहै छै। हमसब तिरुपति में पढ़ै छलहुँ जखन, तिरुपति बालाजी में, हमरा सबके तऽ बुझल रहै छलै जे समय कहिया हेतै और कखन समय रहतै, एकदम जल्दी पहुँच जेबै। लेकिन जखन पहिलुक बेर गेलहुँ तऽ हमहूँ सब पकड़ा गेलहुँ ढंग से, 3 दिन पर दर्शन, लाइन में लागल रहू, सब व्यवस्था रहै छै, नाश्ता के, जल के, सब चीज व्यवस्था रहै छै उधर। काला खान के भेली एक बार जाके देखिए, ओ जाके महाराज बांके बिहारी के मंदिर में प्रवेश केलखिन, ओ जे भगवान के स्वरूप के दर्शन भेलनि तऽ आँखि से नोर बहऽ लगलै। एहि स्वरूप पर तऽ लाखों अल्लाह मियाँ के निछावर कऽ सकै छी हमसब, एहन स्वरूप भगवान के स्वरूप रहे। जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। बंसी विभूषित करान नवनीर दाभात, पीतांबरा दरुण बिंब फला धरोष्ठात, पूर्णेन्दु सुंदर मुखादर विंद नेत्रा, कृष्णात् परम किमपि तत्वमहं न जाने। केहन स्वरूप छनि, केहन छथिन से कहू, ये राधा रानी अपना बस में केने छथिन। भगवान राधा रानी अपना हृदय में बंद कऽ के राखै छथिन महाराज। आ गोपी सब कहै छथिन बड़ा सुंदर बात। तीसरी लगा बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय हो। सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। काला खान जे गेलै तऽ एक बेर से गेले रह गेला और ओहि दिन से भगवान के परम भक्त भऽ गेलखिन काला खान, परम वैष्णव भऽ गेलखिन। जाति बिरादर के लोक सब हुनका त्याग कऽ देलखिन, मारल गेलनि, पीटल गेलनि, तऽ भगवान अपने से जाके हुनका भोजन करेलखिन। और जतऽ हुनकर जाति के लोक सब छथिन ओतऽ जे मंदिर छनि भगवान के, ओतऽ दूटा गेट छै। हिंदू के जायके लेल एकटा गेट और हुनकर परिवार के जायके लेल दोसर गेट, दुनू गेट से भगवान के दर्शन करे ले हिंदू मुसलमान भगवान के भक्ति करै छथिन। सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया। दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया। सावरी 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 सूरत पे दिल दीवाना हो गया। सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। एक तो तेरे नैन तिरछे, दूसरा काजल लगा। एक तो तेरे नैन तिरछे, दूसरा काजल लगा। तीसरा तीसरा नजरे चला, दिल दीवाना हो गया। तीसरा नजरे चला, दिल दीवाना हो गया। सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। दूसरी लगा दी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहन भगवान को स्वरूप छैन और अहाँ सबके जीवन में अनेक प्रकार के विपत्ति से बचेता। हे नंद बाबा, जीवन में कोनो भी कष्ट कठिनाई आवे तो एक बेर कृष्ण कह देबै, अहाँके काज भऽ जायत। अहाँके लल्ला के नाम के चमत्कार छै। इमहर राधा रानी सेहो प्रकट भेलखिन बरसाना में वृषमान बाबा के एहिठमा। हुनका पता चललनि नंद बाबा के बेटा के नामकरण भेलनि, से बड महत्व छै। तऽ ओहो नारद बाबा के बजेलथि, बाबा कनि हमरा लाली के कनि नाम राखि दियौ। तऽ कहलखिन हिनकर की नाम रखबनि सरकार, हिनकर के नाम को चमत्कार छै जे एक बेर यदि हिनकर नाम के पुकार हेतै तऽ नंद बाबा के बेटा दौड़ल दौड़ल पाछू आबि जेतै। राधा धामने धावती, दौड़ जेथिन एके बेर, जागी कहथिन रा तुमर से धा, भगवान पाछू पाछू। राधा राधा रटत ही सब बाधा मिट जाए, कोटि जन्म की आपदा श्री राधा नाम मिटा। श्याम कहे से श्याम न आए, राधे राधे बोलो प्यारे श्याम दौड़े आए। भगवान का राधा रानी का नाम इतिक प्रिय है। परम धन राधा नाम आधार, जाहि श्याम मुरली में टेरत सुमरत बारंबार, परम धन राधा नाम आधार। राधा रानी कते प्रेम करै छथिन महाराज। तऽ राधो रानी पैघ भेलखिन हँ, समय अयला पर राधा रानी के संग विवाह सेहो भगवान के भेलनि हँ। अहाँके ई पता है जे भगवान के राधा रानी से नहीं विवाह भेलनि हँ, तऽ अहाँ ब्रह्मवैवर्त पुराण पढ़ू और गर्ग संहिता, राधा रानी के संगे विधान पूर्वक भगवान के विवाह भेलनि। वृंदावन में भांडीर वन छथिन, अहाँ भांडीर वन चलि जाउ। भांडीर वन में स्वयं ब्रह्मा जी एलखिन हँ, राधा रानी के विवाह करेलखिन। अगर एकर प्रमाण अहाँके नहि है तऽ शिव महापुराण पढ़ियौ, जतऽ शिव महापुराण में पितर के 3 टा बेटी भेलखिन हँ, सुनैना, मैना और कीर्ति। सुनैना, मैना और कीर्ति। संजोग से हुनका से भूल चूक से अगस्त जी के अपमान भेलनि, अगस्त जी श्राप दऽ देलखिन, सनकादिक ऋषि। फिर तीनू गोटे बड प्रार्थना केलखिन तऽ वरदानो देलखिन हँ। वएह तीनू बहिन के घर में, सुनैना के घर में जानकी जी, मैना के बेटी पार्वती मैया और कीर्ति मैया के बेटी भेलखिन राधा रानी, आशीर्वाद देलखिन सनकादिक ऋषि। ओतऽ स्पष्ट लिखल छै शिव महापुराण में जे कृष्ण पत्नी भविष्यति, जे राधा रानी छथिन वह रुक्मणी महारानी छथिन साक्षात, उनका मंत्र नहीं छै। ब्रह्म विवर्त पुराण में ई बात देलखिन हँ। विवाह केना भेलनि? तऽ कहलखिन एक बेर महाराज भयंकर जे छै से आंधी तूफान एलै, नंद बाबा लल्ला के लऽ कऽ कोरामे खेलबैत रहथिन। आब आंधी तूफान से बचायल नहि भेलनि भगवान के, भयंकर आंधी तूफान। ताबेमे देखलखिन साक्षात 9 वर्ष के युवती के रूप धारण केने राधा रानी प्रकट भेलखिन। तेज प्रकाश पुंज एलै। नंदबा कहलखिन राधा रानी सम्हारू अपन स्वामी के, हमरा से नहीं सम्हरि रहल छथि। तुरंत कोरामे लऽ कऽ चलि गेलखिन भांडीर वनमे। दुनू गोटे युवक शरीर प्राप्त केलखिन। वएह कालमे आकाश से हंस पर बैस गेलखिन ब्रह्मा जी, दुनू गोटे के विवाह करा देलखिन। यद्यपि हिनका संसारक बियाह के आवश्यकता नहीं छनि, तऽ जन्म जन्मांतर के जीवन संगनी छथिन। शिव शक्ति के बियाह हेतनि तखने शिव शक्ति एक संगे रहथिन, ओ जगत के माता पिता छथिन। लेकिन हमर अहाँके तऽ बड़ा विचित्र बात छै, तऽ रामो जी के जन्म भेलनि कि नहि सर्टिफिकेट लोक मांगै छै। आब जे सर्टिफिकेट मांगल जाइ छै तऽ कहै छै हम कतऽसँ देब। रामलला सरकार के समय में बड़ा सर्टिफिकेट मांगैत रहै चारू दिस। कहलकै आब निकाला सर्टिफिकेट, अब सर्टिफिकेट तऽ निकालैए पड़ता। तऽ भगवान और भगवान के जे शक्ति छथिन आह्लादनी शक्ति, ओ सदा सदा के लेल महाराज एक संगे रहै छथिन। एहि संसार में व्यावहारिक लीला छनि। व्यावहारिक लीला में सुदामा जी श्राप दऽ देने छथिन, जाहिके लेल 100 वर्षक वियोग भेलनि राधा रानी और भगवान के। यद्यपि ओ तऽ महाराज हुनका पर कोनो भी श्राप लागू नहि होइ छनि, हुनका तो लीले करबाक रहै। भगवान और राधा रानी में कोनो अंतरे नहीं छनि। अपने हृदय के शक्ति राधा रानी छथिन। जे राधा छथिन वह कृष्ण छथिन, जे कृष्ण छथिन वह राधा छथिन। निम्बार्क संप्रदाय के तो महावाणी छियै महाराज, श्री राधाम कृष्ण स्वरूपाम वे कृष्णम राधा स्वरूपिणम। जे राधा रानी छथि उनके स्वरूप छथिन कृष्ण, कृष्णक स्वरूप छथिन राधा रानी। कलात्मानम निकुंजस्थम, निकुंज में से लीला करे के लेल दू रूप धारण कऽ लेलखिन हैं। एक ज्योति भवे द्वेधा राधा माधव नामकम। यद्यपि ओ एके छथिन, जेना चंद्रमा और चांदनी के अलग नहीं कयल जा, फूल खुशबू के अलग नहीं कयल जा सकैए, पानि और शीतलता के अलग नहीं कयल जा सकैए, सूर्य और हुनकर जे आभा छनि तकरा अलग नहीं कयल जा सकैए, अग्नि दाहकता के अलग नहीं कयल जा सकैए, धरती और गंध के अलग नहीं कयल जा। ठीक थे ना राधा रानी श्याम सुंदर जानकी जी राम जी पार्वती मैया और भोला बाबा अर्धनारीश्वर बनि गेलखिन ने, देखा देलखिन जगत के ना हम एके छी, हमरा दू नहीं मानू अहाँ, हम एक छी। तो अलग नहीं छथिन, परस्पर दो चकोर दो चंदा, दोनों एके छियै। तो एहि तरह भगवान के नामकरण भेलनि। भगवान आब धीरे धीरे घुसकुनिया काटऽ लगलखिन, ठेहुनिया देबऽ लगलखिन, चलऽ लगलखिन, खम्भा सब पकड़ि कऽ थाहे थाहे खसऽ लगला। भगवान लीला करै छथिन, कखनो चूल्हे में उंगरी देबऽ लगै छथिन तऽ यशोदा मैया पकड़ै छथि, आगि छै लल्ला, एहिमे उंगरी नहि दियौ पाकि जाय। कखनो कत्ते उठा कऽ भाँजऽ लगै छथिन, कखनो छोलिए लऽ कऽ, कखनो तलवार निकालि कऽ, आ नहि कखनो किछु नहि फुराइ छनि तऽ गोबर जतऽ कुंडमे राखल रहै छै दुनू भाइ कूदि जाइ छथिन और गोबर कुंडमे जाकऽ छपड़ छै। यशोदा मैया दुनूके कान पकड़ि कऽ आनै छथि, लल्ला के देखियौ तऽ गुलाब जल से नहेने रहियै से गोबर में जाकऽ केहन भऽ गेल सुगर जकाँ, ई सुगर जकाँ बनि गेल। भगवान कहलखिन बलदाऊ भैया से, भैया मैया तऽ चिन्ह गेल अपना सबके यौ, की चिन्ह गेल ब्रह्म? मैया नहि कहलकै एखने सुगर भऽ गेल, सुगर तऽ बनल रहियै एक बेर 12 अवतार। कहलखिन हाँ अहीं इएह काज सब करब की, अहाँके आओर किछु काज है? जखन जखन भगत पुकार करत किछु ने किछु बनि कऽ भागि जायब, दौड़ जायब। फेर आबि कऽ सुन्दर श्रृंगार करेलखिन हेँ, भगवान के कोरा में लऽ कऽ ठोकि कऽ सुतबै के प्रयास करै छथि लला, सुति रहब तऽ चंदा मामा आनि देब, चंदा मामा दूर के पूरी पकाए गुड़ के। भगवान कहलखिन मैया आब चंदे चाही हमरा, चंद्रमा आनि कऽ दिअ हमरा। कोन चंद्रमा? ओ चंद्रमा दिअ। माँ तुमो चांद लागत मोहि प्यारा, होत मीठ खाटाया खारा, माँ देहु माँ तुमही चांद मगाई, खाऊ भूख मोहि बड़ आई। बड़ जोर से भूख लागल, चंदा मामा मंगा दिया हमरा। यशोदा मैया कहलखिन लला ई चंदा खाए वाला चीज नहीं छथिन, चंदा मामा छथिन, तो मामा एते दूर किया? भगवान क्वेश्चन पर क्वेश्चन। अरे मामा चंदा मामा एहि दुआरे छथिन जे लोक सब प्यार से हुनका चंदा मामा कहै छै, कियाकि सबक धिया पुता के परतारे के लेल भाय बहिन के आकाश में अपन ठाढ़ रहै छनि, तैं चंदा मामा भऽ गेला। चंदा मामा दूर के मामा छियो मामा। और चीज क्या कहथिन तऽ अपन भाय के संबोधन अपन कऽ लै छथि महिला सब चंदा मामा। भगवान कहलकै हमरा दिअ, नहि तऽ कानऽ लागब हम। अब केना देल जेतै? तऽ अंगनामे बड़का परातमे पानि भरि कऽ ओहिमे चंद्रमा देखा देलखिन, लिअ चंद्रमा लिअ। अब ओ छपट छपट ओहिमे चंद्रमा पकड़ि लेलहुँ। एहि तरह भगवान लीला करै छथिन और भगवान के लीला के देख के गोपी सब व्याकुल भऽ जाइ छै। गोपी सबके तऽ सहनता जन्म जन्मांतर के छै, हमरा आंगन कहिया एथिन। भगवान घुसकुनिया कटैत कटैत ठेहुनिया दैत चलैत चलैत आब भगवान अपना घरे में जाके माखन सब खाए लगले। तऽ मटकुरी लऽ कऽ बैस जाइ छै अपना से नमहरे मटकुरी जे नहि चलनि से भरि मुड़ी ओहिमे देने अपन मुँह कान लगा कऽ बिलाड़ि जकाँ अपन नहि हाथ से पहुँचै छनि तऽ मुड़िए दऽ दै छथिन। बाहर निकलै छथिन तऽ पूरा मुँह माखने माखन रहला। कहै छथिन देखियौ हमरा घरमे बिलरवा कतऽसँ आबि गेल। फेर मुँह कानके पोछि कऽ सुन्दर माखन दै छथिन खाइके। लेकिन ओहिसँ भगवानके नहि सेहनता पूर भेलनि। भगवानके तऽ चोरि करैवला आदत लागि गेलै आ चोरुका चीज बड्ड मिठगर। अपन गाछक आम ओते मिठगर नहि, दोसर गाछक आम बड्ड मिठगर, कियाकि चोरेलहा रहै छै ने, ओकर आनंदे किछु अलग छै। भगवान अपन आब चोरि करऽ लगलखिन। मैया एक दिन पकड़ि लल्ला, अहाँ चोरि करै छी? कहलखिन मातः क्व एष नवनीतमिदं चौरी तुम गृहम प्रविष्ट। मैया हम चोरबैत नहि रही, अहाँ गेलहुँ नहायके लेल, ताबेमे एकटा बिलरिया घरमे आबि गेल मटकुरीमे माखन खायके लेल, तकरे जे मारे लेलियै ने से जे मारली से मुक्कामे चलि गेल, एहि हाथमे लागल छै। मुँह कान वाला तऽ चाटि पोछि लेलखिन, हाथमे लागल रहै, ई किया लागल अछि? ओ बिलरियाके मारली तैं लागि गेलै। तऽ बिलरियाके मारली तऽ एतऽ भीतर तक ठीक छै। फेर एक दिन महाराज चलि गेलखिन इम्हर उम्हर देखे देखे। ओहि दिन जे घरमे घुसला तऽ सामनेमे रहै एना टांगल दर्पण। दर्पणमे भगवानके मुँह देखेलनि, डरा गेला, भगला जे घरमे तऽ पहिलेसँ चोरबा छै बैसल। यशोदा मैया के जा कहलखिन मैया देखियो देखियो घरमे चोरबा है, कतऽ है? तऽ देखियो एहि आबि कऽ दालमे देखा देलखिन। मैया कहलखिन जकरा घरमे अपने चोरबा हेतै तकरा घरमे चोरबा कतौ अबै? बड़का चोरबा हमरे घरमे। एक दिन मैया बुझाबऽ लगलखिन लला आब हम माखन नहि खाउ, आब पैघ भऽ गेलहुँ आब अहाँ। भगवान कहलखिन मैया हमरा माखने टा नीक लगैया। मैया मोरी मोही माखन भावे, मैया मोरी माखन भावे, मैया मोही माखन भावे, मैया मोरी माखन भावे, माखन भावे, माखन भावे, माखन भावे, मैया मोरी माखन मैया मोरी माखन भावे। जो मैं बापक वन कहती तू, मैं बापक बात कहती मोहि नहीं रुचि आवे, मोहि नहीं रुचि आवे, मैया मोरी मोहि माखन भावे, रे मैया मोहि माखन भावे, मैया मोहि माखन भावे, मैया मोरी मोहि माखन भावे, मोहि माखन, मोहि माखन भावे। भगवान कहलकै हमरा माखन बड नीक लगैया मैया, हम दालि भात नहि खायब, रोटी सब्जी नहि खायब हम। ई सुनलखिन ग्वालिन सब, ग्वालिन सब तऽ टकटकी लगेने जे कहिया ई सेहनता हमरो पूर हैत जे यशोदा मैया के पूर भऽ रहल छै। तऽ हुनका सबके पता चललनि जे भगवान के माखन बड नीक लगै छनि। तऽ कहलखिन एहिमे तऽ खर्चा नहि है, घरेमे दूध, घरेमे गैया, घरेमे दही, सब किछु। सुन्दर सुन्दर दही पोरि के सुन्दर सुन्दर माखन निकालि के छाली निकालि के भगवान लेल राखै छथि और कहै छथिन कन्हैया जी हमरा घरमे कहिया एबै अहाँ माखन खायके लेल। भक्तक भावना के तऽ भगवान स्वीकार करै छथिन, ते नहि जाइ छथि, ग्वाल बाल सबके लऽ के जाइ छथि। ई सबटा संत महात्मा सब छथिन, भगवान असगर केना जेथिन? भगवान तऽ पार्षद के संग जाइ छथिन ने। आब घरे घरे हल्ला भऽ गेलै ब्रजमंडल में। ब्रज घर घर प्रगटी यह बात, दधि माखन चोरी करी लय हरि ग्वाल सखा संग जात। आब तऽ ग्वाल बाल के मंडली भगवान बना। ग्वाल बाल के देखलखिन लक लक पातर, पुछलखिन मनसुखा की बात छियै, देह किया सुखायल है? अरे नाम न छी अहाँके मनसुखा, तन किया सुखायल है? कहलखिन कहलखिन की कहू जाय जाय, हमरा सबके घरमे जे दही पड़ै छै से चलि जाइ छै मार्केट बिकायके। मायके जे कहबै तऽ एक चम्मच कहुना के छटा देत, कहत भाग दस, प्राण जरल रहै छै हरदम। आब ई एक चम्मच से किछु होइवला छै? एतऽ तऽ 10 मटकुरी चाही। हँ, ई एक चम्मच से तऽ चानने हैत की? गवैया जी, गवैया जी के पहिलुक पहिलुक बेर सासुरमे से साउस कहलखिन अहाँके हम दही पड़लहुँ, सौंप छोटी में ई अपन चानन कऽ के उठि गेला पर। साउस कहलखिन ई की केलियै? तऽ कहलखिन एतेमे तऽ चानने करै छियै, उद्घाटनो नहि हैत, एहि कस्तारा ठीक। तहिना महाराज से भगवान घरे घरे भगवान पुछलखिन तऽ ग्वाल बाल सबके देखलखिन बड कमजोर, कहलखिन चलू। तऽ भगवान घरे घरे जाके सबके घर में माखन चोरी लीला केलखिन। को कहत मेरे भवन भीतर अभी बैठे धाय, को कहत मोहि देखी द्वारे उतही गए पराय। और ग्वालिन सब उपरागो दे लबै छथिन। एक बेर दर्शन से मोन नहीं भरलनि, अपना घर में खाइत देखलखिन, मोन से खुएलखिन, अपने से देलखिन खाय के लेल। आ फेर जाइ छथिन यशोदा मैया के उपरागो दै के लेल जे ओहो लाते तऽ फेर दोबारा दर्शन हैत, आ कहीं दू चारि बेर उपराग दऽ देबनि तखन तऽ डरसँ हमरा संगे सेटिंग भऽ जेतनि, कहतथि नहि नहि उपराग नहि दियौ, हम आइसँ एबे करब अहाँ घर, हम चुपचाप अपन। नहि होइ छै उपरागक डरे तऽ दोस्तियो ने भऽ जाइ छै, कहि देबो चल तहन दोस्ती कऽ ले, चोर चोर मसेरा भाई। तऽ ग्वालिन सब जाइ छथिन उपराग दै के लेल यशोदा मैया के। मैया कहै छथिन कहू बहिन की केलक हमर लल्ला? तऽ मरकान भोक्षण विभजति भाण्डम भिणति। आग लल्ला आयल रहे 10टा बानर लऽ कऽ, घर में हुलका देलक, सबटा मटकुरी फोड़ि देलक। दोसर गोपी कहू बहिन की केलक? तऽ कहलखिन महाराज बत्सान मुंचन क्वचित समय क्रोश संजात हास। आग लला की केलक पता है? छै तऽ 1 बजे में आबि कऽ बच्छा के खोलि देलकै डोरी, सबटा गाय के जाके दूध पी लेलकै। आब हम केना कऽ देबै, हम जकरा गछने छियै दूध से? ग्वालिन कहै छै, एकटा ग्वालिन कहै छनि हम जे बजलियनि तऽ मुँह दूसि कऽ पड़ा गेलथि, ओलो लो कऽ के भागि गेलथि। हमरा कहू तऽ हमरा कतौ मुँह दूसै? हमर बड़ो ने कहियो दूसलक हमरा मुँह, एहि दूध के दूसि के भागि एहि तरहे भगवान। एकटा ग्वालिन कहलखिन हमरा तऽ की केलथि कहू, बड़ा जुलुम वाला गप, हमरा घरमे माखनो चोरा के खा गेलनि। हमर बेटी घरमे सुतल रहै, ओकर जुट्टी नमहर छै, ओ जुट्टीके घटिया पर बान्हि देलकै। ओ जे सुति के उठलै अचानक से भेलै जे पाछू से केओ धेने अनार घरमे प्रेत नहि तऽ पकड़ि लेलक। ओ चिचिया चिचिया के आदंक लऽ लेलकै ओकरा। एहन एहन काज करै छथि अहाँके लल्ला। एकटा गोपी कहलकै की कहू, हमरा घरमे जाकि घरके खोललहुँ, बंसी बट पर से एलहुँ पानि भरि के, जाकि घर खोललहुँ देखलियै उखड़ि पर बैस कऽ सरदार के मटकुरी लऽ कऽ खाइत, अगल बगल मे नोथारी सब बैसल। से जे हम कहलियै तऽ हमरा कहलथि हे तू हमर घरमे किया एलह, ई घर तोहर नहि छियौ, जो जो निकल, यशोदा मैया के घर छी। तऽ ग्वालिनो मानि गेलै गपके, भेलै ठीके हमर घर नहि छी, लगे आइ हम कतहु बिसरि गेलियै रस्ता। आ बादमे बाहर एलै तऽ देखलकी तऽ घर हमरे छी, ताबे हम पार सबटा खिड़की बा। एहि तरहे लल्ला करै छथि। तऽ भगवान ई सबके सुख दै के लेल कह रहल छथिन, नहि कि ककरो कष्ट दै के लेल। मन ही मन अभिलाष करती सब हृदय धरती यह ध्यान, सूरदास प्रभु को घर में ले दे हो माखन खान। मोने मोने अभिलाषा करै छथिन हमरो घर में एता तऽ खाय लए देबै। तऽ भगवान एहि तरह लीला केलखिन हँ और ई बहाना से सब गोपी के मन के भगवान चोरा लेलखिन। कार्तिक मास एलै तऽ यशोदा मैया सेहो रहथिन मटकुरी में माखन जमा कऽ के रखे, लल्ला के नजर पड़ि गेलनि ऊपर में। एकदा गृहदासी सुयशा यशोदानंद गेहिनी कर्मांतर नियुक्ता सुनिर्ममंत स्वयं दधी। आ यशोदा मैया के अंगना से सेहो जाइ छलनि इनकम टैक्स कंस महाराज के एहिठमा। तऽ भगवान वएह घर में जाके चोरि केलखिन जे सब कंस महाराज के जाके पहुंचा दै छलै। भगवान विरोध केलखिन जे अहाँ दुष्ट के सामने में अपना आप के सरेंडर किया कऽ रहल छी, दुष्ट के जतेक महत्व देबै ततेक कपार पर चढ़ि जायत। षठे साठ्यम समाचरे। दुष्ट लगमे पाकिस्तान के जे छै ने से अहाँके ओहिना मानदान कऽ के रखलकै सब दिन। अपने ठामक सरकार के मानदान के फलस्वरूप छै पाकिस्तान, नहीं तो पाकिस्तान बनते किया महाराज? अब पाकिस्तान कोन आधार पर बनले? इम्हर मुसलमान चलि जाओ, इम्हर हिंदू चलि जाओ, अहाँके की लागि रहल है, की बंटवारा भेलै से कहू तऽ? इम्हरका मुसलमान जे उम्हर गेलै से अपन संपत्ति वक्फ के बोर्ड के दऽ देलकै, जे हम दान कऽ लेलहुँ। अब वक्फ बोर्ड बुझलकै हम बाबू भऽ गेलहुँ इस जमीन के संपत्ति के, और नहीं हम दोसर मुसलमानो ककरो देबै, भले ओ गरीब भऽ जाओ, मरि जाओ कहुना के, एकर मालिक हम छी सोलहनी। और एतऽ सेहो मुसलमान रहि गेला। ई हिंदुस्तान पाकिस्तान भेलै से यदि सरकार नहि तऽ महात्मा गांधी बैस जाइ छलखिन जे नहि देबै पाकिस्तान के तऽ हम आब अनशने कऽ लेब, मरिए जायब हम। ओकरा संपत्ति देबऽ पड़ै छलै। मानदान कऽ के रखलियै तऽ कश्मीरो लऽ लेलक, मानदान कऽ के रखलियै तऽ बांग्लादेश सेहो उम्हर चलि गेल, म्यांमार सेहो, भूटान सेहो, तिब्बत सेहो, सबटा धीरे धीरे चलि गेल, मानसरोवर सेहो चलि गेल। आब धीरे धीरे देख लियौ, कहियो काल के आबि कऽ मारि आबि कऽ चला दै छियै गोली। और एहि बेर जे चलेलकै हैं से जाति पूछि कऽ, तुम्हारा नाम क्या है, तुम हिंदू हो कि मुसलमान हो, तो हिंदू है, गोली मारि देलकै। 14 अप्रैल के एकटा व्यक्ति के विवाह रहनि, पति पत्नी गेल रहथि पिकनिक मनबै के लेल, हुनका सामने में हुनकर बर के मारि देलकनि गोली। तऽ एहिमे महाराज हुनकर सबके दोख नहि छै, एहिमे दोख छै हमर सबके। जखन वक्फ बिल के कानून जखन एलै तऽ सबसँ बेसी विरोध हिंदू केलकै, मुसलमानो से बेसी विरोध हिंदू सब केलकै। एहन हिंदू सबके की कहल जेतै से हमरा कहू, की कहल जेतै? सर्जिकल स्ट्राइक कयल गेलै तऽ सबूत मांगल गेलै, हमरा सबूत दिअ। तोरा क्या सबूत दियौ? सर्जिकल स्ट्राइक सबूत देवला चीज छै की? कोनो भी चीज जे हेतै तऽ पहले कहते सबूत दीजिए। अखने तऽ कहि रहल छै ने हम लोग एक साथ हैं, अखने एक्शन लऽ लो तो पूरा विपक्षी पार्टी एक तरफ भऽ जेतै, पाकिस्तान के साथ अत्याचार हो रहा है। एहि तरह घटना होबऽ लगै छै। जम्मू कश्मीर में जखन शासन व्यवस्था कयल गेलै महाराज, तो पूरा विपक्षी पार्टी एक तरफ छलै, जम्मू कश्मीर के साथ खिलवाड़ हो रहा है। और आब अखन ओतुका मुसलमान के बच्चा पढ़े ले जाइ छै, स्कूल जाइ छै, सब स्कूल बंद रहे कि नहि बंद रहे? आ एक दिन आतंकवादी कार्रवाई भेलै हँ, पूरा स्कूल बंद छै कि नहि बंद छै? ताहिमे दोसर के दोख नहि छै। एतऽ हमर अहाँके जे हिंदू सम्प्रदाय के लोक सब जे छथिन से देवता से बेसी हुनकर सबके स्वभाव बड़ा अद्भुते छनि, देवतो नहि जानि सकै छथि जे केहन स्वभाव छै। तऽ यदि हम अहाँ समर्थन नहि करबै वास्तविकमे तऽ तखन हमर अहाँके देश राष्ट्र केना चलतै से हमरा कहू। बगलेमे बांग्लादेशमे देख रहल छी, इजरायलमे की भेलै स्थिति सबके पता है, इराक ईरानमे की व्यवस्था भेलै सबके पता है, लेकिन हम अपन सुतल छी। तालिबान के व्यवस्था देख लियौ अहाँ। ताहि दुआरे अखनो समय है सनातन धर्म के पकड़ के रखियौ, सनातन धर्म के लऽ के जे चलै छै तकर झंडा के बुलंद कऽ के रखियौ, तखने चलतै समाज। आ नहि तऽ तखन सब जे ओतऽ गोली चला सकैए ओकरा बिहारो देखल हेतै, कलकत्ता दिल्ली सेहो देखल हेतै, ओ मधुबनी पंडौल सेहो देखल हेतै, कतौ चला सकैए। कियाकि ओकर बल यदि बढ़तै, वर्चस्व बढ़तै, संख्या तऽ बानर कुकुर जकाँ बढ़ले जा रहल छै। भले ई शब्द ककरो खराब लागो, लेकिन ई बात अत्यंत कठोर और कड़वा सत्य छै। हम ओकरा पाहुन बना के रखै छी। हम जाइ छी कखनो पूछै लए, जाति देख के तोरा दुकान पर सामान लियो कि नहि लियो से, लेकिन आइ जाति के देख के, जाति के नाम पूछि के गोली चलायल गेलै। कतेक पैघ कष्टदायक घटना छै, अहाँ सोचियौ। जे मुसलमान रहै तकरा छोड़ि देल गेलै। हम ई नहि कहै छी जे हुनका अहाँ मारि दियौन कि फला छी ई चीज, लेकिन जे हिंदू कहलकै हम हिंदू छी तकरा मारि देल गेलै। ओकर परिवार के संगे की स्थिति हेतै अहाँ सोचि सकै छी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, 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 जय जय राधा रमण हरि बोल रे, राधा रमण हरि बोल रे, राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। ये नाम बड़ा अनमोल रे, राधा रमण हरि बोल रे, नाम बड़ा अनमोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। ये जीवन मिला अनमोल रे, जीवन मिला अनमोल रे। जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। तऽ भगवान बानर सबके बजा लेलखिन। यशोदा मैया के घर के जते मटकूरी सब रहे तकरा तहस नहस कऽ देलकै बानर सब। आब मैया सोचै छथि, एते दिन ग्वालिन सब उपराग देलखिन, लेकिन एको बेर भगवान के नहि किछु कहलखिन यशोदा मैया। आइ सोचै छथि अगर आब नहि कहबनि किछो तऽ लल्ला उदंड भऽ जेता। तऽ संजात कोप स्फुरितारुणाधरम, यशोदा मैया के क्रोध एलनि और दौड़ गेलखिन, अल्लाह रुकि जो, आइ तोरा हम सिखा दै छियौ, तो बड बदमाश भऽ गेला, पतरकी चौकी लग तोरा देह के लाल कऽ देबो। और चौकी लग दौड़लखिन तऽ भगवान के जेना लोक जमराज दौड़ै छै तऽ डर भऽ जाइ छै, कालो के काल महाकाल भगवान, लेकिन यशोदा मैया के चौकी के डर से भगवान फरार रहल छै। जिनके बंक भ्रकुटी के भय से सागर सब तू उछलते देखा, उनको माँ यशोदा के भय से अश्रु बिंदु दृग ढलते देखा। नहीं मैया नहीं मारू हमरा, अब हम बदमाशी नहीं करब। हम लला के जाके पकड़ लेलखिन, रुक जो है तोरा। फिर बोले जे कहीं चौकी तोकी लग के मारबे, अगल बगल वाली बुढ़िया सब बुझते सबटा आबि के धरना खसा देते। कियाकि लल्ला सब बड प्रेम करै छै, बूढ़ पुरान सब सब प्रेम करै छलै। आ बुढ़िया सब आबि जाय कखनो, हमर लल्ला के एक बेर अगर किछु कहल तऽ मुक्का दऽ देबो यशोदा मैया, कहीं बुझि जेतै साउस सब तऽ सब दौड़ जायत। तऽ से नहि एहि बेर एहन इलाज कऽ दियनि हिनका डर भऽ जेतनि तऽ आब ई काज नहि करता। तऽ की तऽ उखड़िमे बान्हि दै छियै, उखड़िमे बान्हि कऽ जे भरि दिन छोड़ि देबनि, बस जे उखड़ि पर चढ़ि कऽ ई चोरि करै छथि ओहि उखड़ो चोर आ ई चोरक सरदार, चोरीमे जे सहायता करा ओकरो चोर घोषित कयल जाइ छै। उखड़ि पर चढ़ि कऽ मटकुरी उतारै छथि, एकटा डोरी तऽ करकरा कऽ बान्हि देलखिन उखड़िमे, आ कतबो बान्हैके प्रयास केलखिन तऽ लल्लाके डाँरमे नहि सरियेला, कियाकि भगवान एना कऽ ताकि दै छथिन, ओ डोरिए छोट भऽ जाइ छै। तदपि द्वयंगुलम न्यूनम यद दत्ता सुबंधनम, जागी करी दू आंगुर छोटे भऽ जाइ छै। नमहर डोरी अनै छथि, ओकरा डोरी के बन्है छथि, फेर जाके फेर चोट। थाकि गेलखिन। जखन भगवान देखलखिन हमर यशोदा मैया थाकि गेलै तऽ दया लागि गेलै। जीवन में भक्ति में खूब प्रेम से परिश्रम करबाक चाही, भजन में परिश्रम करू, कथा सुने में परिश्रम करू। जाहि दिन अहाँके शरीर थाकि जायत ओहि दिन भगवान अपने कृपा कऽ देतथि। भगवान अपने कृपा कऽ दै छथिन। भगवान बुझि जाइ छथिन आब हमर भगत के आब सामर्थ्य नहि छै, आब हमरे जवाब छै। ब्रह्मवैवर्त पुराण में लिखल छै, अहाँ नियम करू रोज जप करैके, रोज जप करू, कहियो छूटे नहि। लेकिन अंतिम समय में तऽ लोक के आब शरीर में सामर्थ्य नहि रहै छै, तऽ शरीर कतऽ से रहतै, रहै छै। ओहि दिन केना हेतै भजन से कहू। भगवान कहै छथिन जे जीवन पर्यंत निश्चय करैए जे हम भजन करब, और जखन शरीर में ओकरा रोगादिग्रस्त भऽ जाइ छै शरीर, तखन ओकरा लेल हम भजन करऽ लगै छी, ओकरा नाम से ओकर जप हम पूरा कऽ दै छी। हम भगवान कहै छथिन हम करोमि, भगवान करऽ लगै छथिन। सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, गीता के सबसे सुंदर श्लोक छियै। श्रीमद् भगवत गीता में 700 श्लोक आ तकर अद्भुत श्लोक, मतलब सबटा तऽ नीके छै, लेकिन ओहिमे देखियौ अद्भुत, सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। सब धर्म के छोड़ि कऽ हमरा शरण में आबि जाउ। सबसे पैघ धर्म की छियै? भगवान के शरणागति। जाबे भगवान के शरण में अहाँ नहि एबै ने, कतबो अहाँ ऊपर ऊपर से अहाँ फूल बेलपत्र दूब तुलसी करैत रहबै ने, भगवान के स्वीकार नहि हेतै। जाहि दिन कहि देबै अहाँके हम शरण में छी, किछु करे के नहि काज छै, ओहि दिन से अहाँके फूल नहि सुरऽ पड़त, दोसर के फूल चोरा के तोड़ऽ नहि पड़त। ओतनी से काज भऽ जाय जे कहि देबनि जे अहाँके शरण में छी। हँ, अर्जुन की कहलखिन? शरणम तम प्रपद्ये, हम अहाँके शरण में छी हम। भगवान कहलखिन तहन जे कहै छी से करू चुपचाप, बेसी क्वेश्चन आंसर नहि करू। बहुत सवाल जवाब केलहुँ अहाँ 700 श्लोक में, गीता में सवाले जवाब छै ने। कहलखिन अंतमे हम जे कहि रहल छी से करू, अहाँ अहाँके दोख नहि लागत, गारंटी दै छी अहाँके। अर्जुन ओतनी केलखिन जे भगवान कहलखिन। कहाँ की दोख लगलनि हुनका देखा दिअ तऽ हमरा। तर्कवादी सब तऽ किछु ने किछु तर्क कहिए दै छै महाराज, लेकिन शास्त्र में अहाँ देखाउ तऽ कतौ अर्जुन के दोष लागल हेतनि, कियाकि सारथी बनि गेलखिन भगवाने। भगवान के यदि अहाँ स्वीकार कऽ लेबनि जे अहाँके शरण में छी हम, तऽ भगवान केवल कृपे टा नहि करै छथिन, भगवान सारथी बनै लए तैयार छथिन। जीवन के घोड़ा के चलबै लए भगवान सारथी बनि जाइ छथिन। तऽ भगवान देखलखिन दृष्टवा परिश्रमम कृष्ण कृपया शीत स्वबंधने, हमर माँ के बड़ा परिश्रम भेलै, आ बेसी परिश्रम भऽ जेतै तऽ कहीं एक से नोर नहि खसि पड़े। बस तुरंत भगवान सो हरि आप ही आप बंदरी जा सुमरम नहीं पावा। यशोदा मैया गेलखिन काज करे ले, भने रहू लल्ला, मोन एकदम इलाज भऽ जाता अहाँके। भगवान के तऽ लीला करबाक रहै, भगवान के के बनि सकैए, ककरा सामर्थ्य छै जगत में। उपनिषद के एकटा महावाक्य सुनियो, यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह। भगवान के धाम ककरा कहै छी महाराज? कहलखिन जहां पर हमारा मन नहीं पहुंच सकता है, जहां हमारी वाणी नहीं पहुंच सकती है, जहां हमारी इंद्रिय नहीं पहुंच सकती है, वही भगवान का धाम है। कतबो चिचियाइत रह जाओ, आवाज नहीं पहुंचते महाराज। लेकिन जखन भगवान के इच्छा भ जतनि तो कबीर बाबा कहलखिन चीटी के पग नूपुर बांधे सो भी साहब सुनता है। चुट्टी के पैर में क्यों पायल बना दो, अब चुट्टी के पैर देखियो कते टा के पायल सोनार केहन कमाल के हेतै, चुट्टी के पैर के नाप के लऽ के पायल बनावे, ओहिमे केहन रुनझुन रुनझुन बोर बोर देतै से कहू, आ केना के ओ चलतै पायल पहिर के, आ केना छम छम बजतै, आ से भगवान सुनि लेतै। माने चुट्टी के पैर में पायल असंभव छै, एकर अर्थ छै चुट्टी बजतै सेहो भगवान सुनै छथिन, चुट्टी के आहार सेहो भगवान दै छथिन। यदि चुट्टी पर कृपा कऽ सकै छथिन भगवान तऽ हमरा पर में किया ने करता कृपा? नहीं करथिन? विश्वास करियो ना, विश्वासो फलदायक। तो भगवान के तऽ लीला करबाक छनि अंगना में गाजुन गाछ जोड़ा, आ ओ के छथिन? कैशियर साहब के बेटा छथिन कुबेर महाराज के मणि गरीब, आ दुनू भैयारी दारू पी के आ गंगा जी में कनिया जेल हो। नारद बा देखलखिन जखन पैघ बापक बेटा दारू पीते तो छोट बापक बेटा की कहते यो, श्राप देलखिन जो निर्लज्ज भऽ के अहाँ दारू पी से नंगटे ठाढ़ रहू, गाछ वृक्ष के कपड़ा पेंट सब नहीं रहै छै, नंगटे रहै छै, ऐसा हवा बसात लगैत रहत। जाके श्राप पड़लनि तऽ पैर पर खसलखिन, तऽ कहलखिन भगवान जे दिन कृपा कऽ देतै ओहि दिन अहाँके उद्धार भऽ जायत। तऽ भगवान एहि जाके उखड़ि के घिचैत घिचैत अंगना अनलथि, ओ जे फेरा रहै तऽ एना के गाछ के बीच बाटे निकलि गेलखिन, आब ओ अटकलै उखड़ि, से जे रस्सी के घिचलखिन भगवान की अर्रा के खसलै गाछ। दोनों देवता प्रकट भेला, भगवान के स्तुति केलखिन, हमर बहुत पैघ अपराध है, रूप यौवन संपन्ना विशाल कुल संभवा विद्याहीना न शोभन्ते निर्गंधा किंसु। जीवन में सुंदर बनी, जीवन में सुंदर धन के प्राप्ति हुआ तो अभिमान नहीं करू। अभिमान की छियै? हमही टा सुंदर छी, आब दोसर सब गड़बड़े छी, सब में नुक्स निकालने, हमही टा धनिक छी, हमरा लग के बाजत, अब अहाँके अलावा जे केओ छै से सब बेकार छै। ई अभिमान छियै। और सरलता की छियै? भगवान हमरो सुंदर बनेने छथि, हमहूँ सुंदर छी, संसार में बड लोक सुंदर छै, हमहूँ छी, भगवान हमरो सामर्थ्य देने छथि, एक से एक सामर्थ्य वाला लोक छै। ई सरलता भेलै। हमही टा, हमही टा, तखन भगवान करकरा दै छथिन नरसिंह बनि कऽ, हमही टा वाला के तकैत रहै छथिन नरसिंह बनि कऽ। हिरण कश्यप कहलकै हमही टा, एको हम द्वितीयो नास्ति न भूतो न भविष्यति। भगवान छाती चीर देलखिन। भगवान के दुएटा चीज भोजन छनि की प्रेम भाव से भरल भक्त जखन पकवान दै छथिन तऽ भगवान स्वीकार करै छथिन। यदि भगवान के मीठ खेबाक रहै छनि तऽ भक्त के हाथे पकवान खाइ छथि, आ भगवान के जखन करू खेबाक रहै छनि तखन अभिमानी व्यक्ति के अभिमान खा लै छथिन भगवान। अभिमान कड़गर आ पकवान मिठगर, दोनों चीज खाए के इच्छा होइ छनि भगवान के ने। हुनको ने नुनगर देबनि, खाली मीठे मीठ चलैत रहतै सब दिन, सब दिन जे खीरे पर खीर दैत रहबै, नुनगर के देतै से कहू। दक्षिण भारत चलि जाउ, उड़ीसा पहुँचू, जगन्नाथ महाप्रभु के मंदिर से लऽ कऽ दक्षिण भारत में जतेक भगवान सब हुनका नुनगर सेहो प्रसाद भेटै छै। लेमन राइस कहियो कालके सेहो बनै छै। हमसब तिरुपति बालाजीमे रही पढ़ैत, तऽ जखन भगवानके लेमन राइस भोग लगै छलनि तऽ हमसब दौड़ जाइ छलियै, कियाकि भरि पेट भेटै छलै। भात भूजल, ओहिमे नेबो देल, कढ़ीके पाता, कोबी देल, चिनिया बादाम देल, ई भगवानके भोग लगै छै। तऽ भगवानके सब तरहक प्रसाद भोग लगै छै। अपना सब ओहिठमा देखबै 56 भोग तऽ लागत, ओहिमे नुनगर चीज नहि देखबै। किया भगवान सब व्रतमे छथिन? अहाँ व्रतमे छियै तऽ भगवानोके व्रतमे तिलकोर परोड़ देत, लेकिन ओ कहू तऽ बिना नून के तिलकोर परोड़ के खायत? उदाहरण देलखिन रामचरितमानस में, भगतहीन नर सोहै कैसे, लवन बिना बहु व्यंजन जैसे। कहलखिन जीवन में भक्ति नहीं हुआ तो केहन लगे छै लोग? तो कहलखिन बिना नून के तरकारी, बिना नून के तिलकोर, बिना नून के तरुआ। नून के महत्व छै महाराज। तो भगवान के नमक देवा के तो सिंधक नमक दियो ने भगवान के। भगवानों के 56 भोग में नमक वाला पदार्थ अवश्य रहबाक छै। 56 भोग में सब चीज आबि जाइ छै। 56 भोग मतलब ई नहि जे खाली 5 तरहक फले दऽ देलियनि, 10 तरहक जे छै से मिठाइए दऽ देलियनि, 5 तरहक बिस्कुटे दऽ, बिस्कुट वाला बुधियार लोक सब 7-8 टा बिस्कुटे से पूरा देत। आब कहू जे बिस्कुट मतलब तऽ बिस्कुट एकटा ने, रंग बिरंग के बिस्कुट। हाँ, ई 50-50 छियै, ई मैरीगोल्ड छियै, ई ब्रिटानिया छियै, सब तरह अलग अलग बिस्कुट दऽ के। अरे बिस्कुटे तऽ छियै। 56 भोग मने 56 प्रकार के सामग्री अलग अलग, ई विधान छै। 56 भोग में वृंदावन में भगवान के भात सो बासमती चावल के भात, एक नंबर राहरी के दही सो पड़ै छै भगवान के। खूब सुंदर कढ़ी, कढ़ी कहै छै ने ओकरा, बड़ी वाला की कहै छै, कढ़ी, ओ कढ़ी सेहो पड़ै छनि भगवान के। जे अपना सब ओहिठमा बड़ी जकरा कहै छियै, तऽ ओ सब कनि दही मिला कऽ कनि एकरा अपन बना कऽ दे, भगवान को बहुत प्रिय छनि। तऽ सब व्यंजन भगवान के पड़ै छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, जय हो। तऽ भगवान नलकुबर मणिग्रीव को उद्धार केलखिन हँ। नंद बाबा सोचे छथि आब एहि जगह पर रहबे नहि करब, कियाकि सबटा उपद्रव लल्ले के देह पर में होइए, आ यदि गाछ देह पर खसि पड़तै लल्ला के तऽ की होइतै? नंद बाबा बड़का भैया के जाके परामर्श लेलनि। बड़का भैया कहलखिन आब ई जगह छोड़ि दियौ, एकटा सुंदर वृंदावन जगह छै, सब चलू वृंदावन। आ वृंदावन में जाके घर बना लेब। तो वनम वृंदावनम नाम पशव्यम नव काननम। सुंदर जमुना जी बगल में बहे दिन, गोवर्धन पर्वत छथिन समीप में। आ वृंदावन में बने भेले जतऽ तुलसी के समुदाय अधिक होइ छथिन, तुलसी के गाछ, तुलसी के वन जतऽ हो वह भेले वृंदावन। वृंदावन मने वृंदावन तुलसी, तुलस्याह वनम इति वृंदावनम। भगवान के तुलसी बड प्रिय छै, तैं तुलसी के गाछ अधिक से अधिक अपना घर पर लगेबाक छै। अगर अहाँके वास्तु दोष है, ज्योतिष शास्त्र में कहै छथिन, तो घर के चारू तरफ तुलसी के गाछ लगाओ, घर के मकान के ऊपर में तुलसी गाछ लगाओ। तुलसी से संलग्न भेल यदि अहाँके घर में हवा आबि रहल है, तो कहलखिन यमराज के दूत तक नहीं आबि सकैए, तऽ निगेटिव पॉइंट कतऽ से एतै महाराज? तैं तुलसी लगा लगेबाक छै। कच्चित तुलसी कल्याणी गोविंद चरण प्रिय। पद्म पुराण में कहै छथिन जे जाहि घर में तुलसी गाछक जड़ि के माटि राखल रहै छै, घर में तुलसी के जड़ि के माटि अपना घर में रखबाक चाही, तऽ लक्ष्मी जी सदैव ओतऽ स्थापित रहै छथिन। लक्ष्मी जी के बड प्रिय छनि। प्रत्येक दिन तुलसी गाछक जड़ि के माटि व्यक्ति के लगेबाक चाही मस्तक से, तऽ समस्त तीर्थ में स्नान करे के पुण्य प्राप्त भऽ जाइ छै। तुलसी जिनका कंठ में छनि और यदि स्नान करै छथि तऽ एक एक बूंद जे हुनका देह पर जल खसै छनि, तऽ स्नान काले तु यस्यांगे दृश्यते तुलसी शुभा, तऽ हुनका समस्त तीर्थ में स्नान करे के पुण्य प्राप्त होइ छै। एक एक कौर में सिखते सिखते तु वाजपेयम, वाजपेय जग के फल प्राप्त होइ छनि। एक एक कौर खेथिन। तुलसी काश निर्माण मालाम गृहणाति जो नर पदे पदे अश्वमेधस्य लभते निश्चितम फलम। देवी भागवत का श्लोक छियै। तुलसी जिनका गर्दन में छथिन माला, तुलसी के माला कंठी, और एक एक डेग जे उठाबै छथि, एक एक डेग में हुनका अश्वमेध यज्ञ के फल प्राप्त होइ छै। मानि लिअ यदि 100 कदम चललखिन तऽ 100 अश्वमेध यज्ञ के फल प्राप्त भऽ गेलनि हुनका। एतेक महत्व छै महाराज। यदि केओ व्यक्ति पापी छथि, मरि गेला, मरला के बादो जिनका गर्दन में तुलसी केओ दऽ दै छथिन तऽ कहै छथिन महाराज सौ सर्व पाप विनिर्मुक्तो विष्णु लोकम से गच्छति, भगवान के धाम के प्राप्ति कऽ लै छथि। एते तुलसी के महत्व छै। तुलसी धारण करे वाला व्यक्ति के देख के भूत प्रेत पिशाच जोगनी जमात भागि जाइ छै, आबि नहि सकैया। तुलसीधारी के देख के जमराज के दूत दूर से प्रणाम करै छथिन। तुलसी के एतेक महत्व छै। पद्म पुराण में देलखिन जे सुखायल जेना हम भगवान के भोग लगबै छियनि, प्रत्येक दिन भोग लगबै छी हम, तऽ जलावने पर मे बना के भगवान के भोग लगबैत हवे जे बनबैत है। तऽ यदि सुखायल तुलसी के लकड़ी के सुंदर पवित्र चूल्हा पर में तुलसी के जड़ा के सुखायल तुलसी के जलावन के और तखन यदि भगवान के भोग प्रसाद तैयार करै छै तऽ 1000 वर्ष भगवान के भोग लगबै के पुण्य एक दिन में प्राप्त होइ छै। तुलसी के एतेक महत्व छै। तुलसी के घैंस के जेना श्रीखंड घसै छियै तऽ श्रीखंड चंदन भगवान के बड़ प्रिय छनि, तहिना हरि चंदन भगवान के बड़ प्रिय छनि। सर्वांग कंठे च मुक्तावली, भगवानो कंठी पहिरै छथिन, एकर नाम छै मुक्तावली संस्कृत में। आ भगवान अपना अंग में तुलसी के चंदन लगाबै छथिन। तो तुलसी के घैंस दियौ, कनि ओहिमे केसर मिला दियौ, केसर तिलक जे होइ छै अष्टगंध कनि हल्का मिला दियौ और भगवान के लगा दियौ, तऽ 1000 वर्ष भगवान के चंदन अर्पण करे के पुण्य एक दिन में प्राप्त भऽ जाइ छै। तुलसी के लकड़ी के मुंह पर में रुई बत्ती साइट के, रुई जेना लोग घी लगा के ना के मुंह पर लगा देलक, जेना उपनयन सब में खड़ी में लगा के खीर माथा पर लग मड़वा घूमै छथिन लोग सब, खड़िए रहै छै, खड़िए रहै छै। कहलखिन ठीक तहिना तुलसी के मुंह पर बत्ती लगा के भगवान के यदि प्रज्वलित कऽ के देखाबी तऽ 1000 वर्ष यदि अहाँ आरती करबै से एक दिन में पुण्य प्राप्त हैत। तुलसी सुखायल तुलसी के फेंकी नहीं, ओकर बड महत्व छै। गरुड़ पुराण में देलखिन है जे लाखों करोड़ों पाप करे वाला पापी हो और मृत्यु के समय में ओकरा चिता में अगर एकटा सुखायल तुलसी के लकड़ियो लोक दऽ दै छै, ओकर अग्नि ओकरा देह में स्पर्श कऽ लो तो सब पाप से मुक्त भऽ के वैकुंठ के प्राप्ति करे। एते महत्व छै तुलसी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तैं कतबो अहाँ प्रिय वस्तु अनु, कतबो 56 भोग आनु और एहिमे तुलसी नहीं पड़ले तो भगवान स्वीकार करथिन? नहीं स्वीकार करथिन। तो यदि प्रसाद के नहीं स्वीकार करथिन बिना तुलसी के, तो देह के केना स्वीकार करथिन से कहू? करोड़ों अरबों के कोहिनूर हीरा लटका लिया गर्दन में, अहाँके की लगे भगवान अहाँके मानता? नहीं मानता। 100 टका में कंठी अबै छै, 50 टका में कंठी अबै छै, और ई धारण करे वाला के भगवान हृदय से लगा लै छथिन। ताहि दुआरे तुलसी के विषय में जे केओ अहाँके कहै छथि, पहिले अपने शास्त्र पढ़ियौ। हमर बात पर अहाँके नहि विश्वास हुए तऽ स्वयं पढ़बै। देवी भागवत पढ़ू, देवी भागवत में तुलसी उपाख्यान देलखिन हँ। ब्रह्मवैवर्त पुराण में छै तुलसी उपाख्यान, पद्म पुराण में छै और स्कंद पुराण में छै। भागवत में बहुत कम देलखिन उपाख्यान। कच्चित तुलसी कल्याणी गोविंद चरण प्रिय सहत्वाली कुलेर विव्रत दृष्टस्तेति प्रियोच्युता, ई श्लोक छै श्रीमद् भागवत में। तुलसी के विशेषण छै कल्याणी, जो कल्याण कर दे उसी का नाम तुलसी है। जे आंगन में तुलसी के गमला नहीं हो, आंगन आंगन नहीं भेल, तुलसी के साँझ नहीं दिलियन, तुलसी के जल नहीं दिलियन, तो वो अहाँके पूजा पाठ स्वीकार नहीं भेल। देवी भागवत में कहै छथिन जे एकटा तुलसी अगर भगवान के व्यक्ति अर्पण करै छै तऽ करोड़ों अमृत कलश से अभिषेक करे के पुण्य हुनका प्राप्त भऽ जाइ छनि। एगो तुलसी पात अगर भगवान के लोग दै छथिन। तुलसी में जल जे प्रत्येक दिन अर्पण करै छथि हुनका लेल नरक के द्वार बंद भऽ जाइ। तुलसी तोड़े के जरूर नियम छै जे कोन दिन नहीं तोड़बाक चाही, एकर नियम देलखिन। द्वादशी दिन नहीं तोड़बाक चाही, रवि दिन नहीं तोड़बाक चाही, शुक्र दिन, पूर्णिमा, अमावस्या, संक्रांति में नहीं तोड़बाक चाही, बिना स्नान के नहीं तोड़बाक चाही, राति के नहीं तोड़बाक चाही, साँझ में नहीं तोड़बाक चाही। अगर एहि स्थिति में तुलसी अहाँके जरूरी है तो तुलसी जे खसल छथिन से उठा के काज कऽ लिअ, अहाँके उतनी पुण्य प्राप्त हैत। नहीं तो जही दिन तोड़बाक चाही ओहि दिन 3 दिन का साथी तोड़ लिया, ये बृहस्पति दिन तोड़ लिया 3 दिन का साथी, 10वीं दिन तोड़ लिया 3 दिन चलो, क्योंकि 3 दिन तक तुलसी यहाँ अर्पण भगवान के कऽ सकै छी। और अगर तुलसी नहीं है तो सुखलका तुलसी के घैस के भगवान के लगा दियौन, भऽ गेल तुलसी। बात बुझि गेलियै ने? तुलसी महारानी के बिना हमर अहाँके जीवन यापन नहीं। एतऽ तऽ लोक के बहका देने छै, पढ़ते कहियो नहि, शास्त्र उल्टेते कहियो नहि, लेकिन कहि देलकै कि ओ तुलसी पहिरमा आ झूठ बजबी तऽ नरक चलि जेबा। ओना ओ नरक के नहि मानते, ओना स्वर्ग के नहि मानते। ओ तुलसी बड़ा गड़बड़ छै। ओना भरि दिन 32 टा झूठ बजते, ओकर लेखा नहि। तऽ झूठ के झूठ झूठे छियै, सत्य सत्ये छियै, चाहे कहुना के कहबै। कंठी पहिर के हम करेंट के छुबियो आ बिना कंठी पहिरने करेंट के छुबियो, करेंट अपन पावर देखेबे करते। लेकिन ई जरूरी छै, जरूर छै जे जाहि दिन हम नियम करबै तऽ पहिले से तऽ जरूर कम हेतै महाराज। पहिले जे हम बाजै छलहुँ 50 टा झूठ, तऽ आब हमर आबि गेल 10 टा पर, धीरे धीरे ओहो कम हेतै भाय। कियाकि एक ने एक दिन तऽ व्यक्ति विचार करतै ने। लोको कहै छै, ओ तू तुलसी पहिरने छ, कनि विचार कर, तऽ धीरे धीरे लोक सेट करै छै महाराज। और यदि कहीं तैयो यदि हमरा गर्दन में तुलसी रहत, भऽ सके हम पापी छी, लेकिन अगर हमर मृत्यु हैत आ तुलसी अगर गर्दन में छै तऽ उद्धार जरूर हैत। कियाकि जखन जीवन जीवित अवस्था में नहीं पहिरलकै, मरला के बाद केओ दऽ देलकै तऽ उद्धार भऽ गेलै, तऽ गुरुजी तऽ दऽ देलखिन भाय, आ दऽ देलखिन तऽ उद्धार हेबे करतै। तऽ रंग बिरंग के मोती के माला गैर गैर के लोक सब बुढ़ारी अवस्था में सेहो पहिरै छथि, लेकिन तुलसी के प्रति प्रेम नहीं भऽ पाबै छनि लोक। तऽ ई जे बुढ़ारी अवस्था में मंगलसूत्र, ई कल्याणकारी नहीं है। मंगलसूत्र मने की भेलै? जे धागा जीवन में मंगल कऽ दे ओकरे नाम छै मंगलसूत्र, ओकरे नाम मंगलसूत्र छै। आ कनि बूढ़ पुरान सबके जाके पुछियौ तऽ कएटा मंगलसूत्र बर दै छलै गढ़ि कऽ बनवा कऽ। हम पुछलियै ने एक दिना दादी माँ के, बाबा देने रहत मंगलसूत्र कतऽसँ? गुआ माला। पहिले कनिया सबके की भेटे? गुआ माला। तैं एखनो परिपाटी चलि रहल छै। आब ने फिल्म देख के, फिल्म में देखेलकै मंगलसूत्र, तऽ मंगलसूत्र मंगलसूत्र विख्यात भऽ गेल। बर के देलहा सिंदूर, इएह छियै मंगल सबसँ पैघ। आ गौरी के पूजा करू, वएह छियै सबसँ पैघ मंगल। आ मंगलसूत्र की छियै? तुलसी रुद्राक्ष मंगलसूत्र छियै, जे गर्दन में आयत तऽ जीवन में अहाँके मंगल करत। रुद्राक्ष आ तुलसी में कोनो अंतर नहि छै। एहि पर चारू वर्ण के अधिकार छनि। शिव महापुराण में सेहो देलखिन हेँ और देवी भागवत में सेहो देलखिन हेँ। तऽ तुलसी और रुद्राक्ष, करपात्री जी महाराज, धर्म सम्राट करपात्री जी महाराज तुलसी रुद्राक्ष दुनू गैंथ के पहिरै छलथि, दुनू पहिरै छलखिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो भगवान वृंदावन में आबि वास केलथि हँ। वृंदावन में भगवान गोचारण करे लए गेलखिन, सबके देखलखिन गाय चरबै लए जाय तऽ भगवानों के सेहनता भेलनि, तो भगवान गैया चराबै लए गेला। गैया चराबै के क्रम में भगवान के मारे के लेल बत्सासुर नामक राक्षस एलखिन, ओ बच्छा बनि के, तऽ भगवान ओकरो मारलथि, उद्धार कऽ देलखिन। एकटा बगुला बनि के एलनि राक्षस बकासुर, ई पूतना के भाय रहे बकासुर, तऽ भगवान लोल के चीर के मारि देलखिन ओकरा, ओकरो उद्धार भेलै। आगू बढ़ला तऽ अघासुर नामक राक्षस रहे, पेट एकदम मुँह के फाड़ने ठार, ग्वाल बाल के भेलनि जे भस के गुफा छियै, प्रवेश केलकै ओ, तऽ भगवानो पाछू पाछू ग्वाल बाल जतऽ ततऽ भगवानो। भगवान जखन भीतर गेलखिन तऽ मुँह बंद कऽ लेलकै ओ, जहर के ज्वाला से ग्वाल बाल मरि गेलखिन, लेकिन भगवान सबके जीवित कऽ के अघासुर के वध कऽ देलखिन। आगू भगवान एकटा धेनुकासुर नामक राक्षस रहे, जे तालवन नामक एकटा जंगल में रहे। ग्वाल बाल के इच्छा भेलनि तारकुन खाइके, तारकुन नहि होइ छै तारक गाछ में खिज्जा वाला। भगवान गेला तऽ धेनुकासुर आक्रमण केलकनि, तऽ बलराम जी ओकर वध केलथि। एक दिन भगवान जमुना नदी के कात में से भगवान विहार करैत रहे, जेठ अखार के महीना रहे, गैया सबके प्यास लगलै तऽ भगवान कहलखिन चलू गैया, आइ चलू गामे पर चलू, आ बड गर्मी छै, बेसी गर्मी में नहि रहू। लेकिन गाय सब नहि मानलकनि, ओ चलि गेलै पानि पीबै लए जमुना जी में, जा कि जल पीलकै, पीबैत देरी सबके प्राण छूटि गेलै। भगवान देखलखिन अरे राम, एहिमे तऽ कालिया नाग छै। जमुना जी के जल में कश्यप ऋषि के बेटा कालिया नाग नुका के रहनि, ओकरा 100 मुँह रहे, ओ मुँह से जहर हरदम बोकरैत रहै छलै, उगलैत रहै छलै, ओ जहर से पूरा ओ पानि खोलैत रहै छलै हँ, तेल के कराह जकाँ। पक्षी ऊपर से जाय झरकि जाय, गाछ वृक्ष लटकि जाय तऽ झरकि जाय। आ गरुड़ जी महाराज के डर से नुका के रहे ओहिमे पड़ल, तऽ भगवान खेल के माध्यम से जमुना जी के तट पर में खेले जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला, भाई कदम चढ़े नंदलाला, भगवान डंडा लऽ कऽ गेंद बना कऽ, बच्चा सब नहि खेलै छलियै हम गेंद बना, भगवान ततेक जोर से शॉट मारलखिन जे सीधे स्ट्रेट ड्राइव सीधे पहुंचले महाराज गेंद जमुना जी के जल के बीच मध्य में। आब तो श्रीदामा के गेंद रहे, श्रीदामा काना लगल, हमर गेंद हरा गेल, हमर बाबूजी हमरा मार। भगवान कहलखिन चुप रहू, हरदम बाबू बाबू करैत रहै छै, आनि दै छी तुरंत गेंद। भगवान डार में गमछा बान्हि के कदमा गाछ पर चढ़ि गेला और सीधे छलांग मारि देलखिन। आब तो ग्वाल बाल महाराज कनैत खींचैत गेल गाम पर में उबराग देल, मैया यशोदा अहाँके लल्ला कालिया दहम कूदि गेल। आब तो मैया भायर तोरे, नंद बाबा सेहो दौड़ल, बलराम जी सब कहलखिन सब गोटे रुकू, किछु नहि हेतै इमहर लल्ला के, इमहर लल्ला कूद में कन्हैया लेके मुरली, कूदे जमुना में कन्हैया लेके मुरली, लेके मुरली कन्हैया लेके मुरली, लेके मुरली कन्हैया लेके मुरली, कूदे जमुना में कन्हैया लेके मुरली, कूदे जमुना में कन्हैया लेके मुरली, कूद परे बनवारी जल में ग्वाले ठाढ़े होवे, कूद परे बनवारी जल में गारे गारे, कूद परे बनवारी जल में काना गुधे रोवे, कूद परे बनवारी जल में ग्वाले ठाढ़े गारे, कुछ तो ग्वाले घर को भागे जसुदा जाए पुकारे, कुछ तो ग्वाले घर को भागे जसुदा जाए पुकारे, जल में कूद परो, जल में कूद परो छैया लेके मुरली, जल में कूद परो छैया लेके मुरली, कूदे जमुना में कन्हैया लेके मुरली, कूदे जमुना में कन्हैया लेके मुरली। भगवान तीन लोक कर भार, दोसर के आगमन मनुष्य आबि गेल। हमर तऽ ज्वाला एहन भयंकर है जो ऊपर उड़े वाला 10 हाथ ऊपर उड़े वाला पक्षी जर कर खाक भऽ जाय के। भगवान कहलखिन तोहर काल छियो, जान बचेबाक छौ तो अवसर दऽ रहल छियो, तोरा निकलि जो। लेकिन ओ अभिमानी रहे, आक्रमण कऽ देलकै तऽ भगवान ओकरा मस्तक पर कूदि कऽ लगलखिन मार। तच्चित्र तांडव विरुगुण फणाद पत्रो रक्त मुखे रुडबमन निर्भग्न गात्र, जे जे मस्तक से भगवान को प्रणाम नहीं करै छन, यद यद छिरोण नवतेंग सदैक शीर्षण, भगवान ओहि मस्तक के चूड़ि दै छथिन। जखने सोनित भऽ लगलै ओकरा, तखन ओकरा मृत्यु काल में नारायण के स्मरण एलै। महाराज मोने मोन भगवान के स्मरण केलकनि, नारायणम तम, हे नारायण अहाँके शरण में छी। भगवान कहलखिन हमही नारायण। अखनो कह जे तोरा से गलती भेलो, हाँ सरकार हमरा से गलती भेल, सरेंडर कर। हाथ ऊपर केलकनि सरकार सरेंडर। वैष्णव संप्रदाय में जो भगवान के नाम पुकार करे कला में हाथ लोग ऊपर करी छै, किया ई सरेंडर छियै। जय जय श्री राधे। अपराधी जखन अपराध करै छै तऽ पुलिस कहै छै हाथ ऊपर करू, सरेंडर कऽ गेलै, हम अहाँके शरण में छी। आ नहि हाथ नहि ऊपर करतै तऽ गोली जतऽ मोन हेतै ततऽ दागि देतै। यार ई हाथ हाथ ऊपर कऽ लेलक तऽ जान बचि जाइ छै। हमहूँ सब तऽ भवसागर में फंसले छी, तैं भगवान के पुकार करै छनि, सरकार पकड़ लो हाथ रघुराई नहीं तो हम डूब जाए, पकड़ लो बाह बनवा। ओ शरण में लैन, भगवान कहलखिन बाहर निकलू। सरकार केना बाहर निकलब, गरुड़ जी हमर जन्मी दुश्मन छथि, हमरा मारि देता। भगवान कहलखिन ऐसे स्टंप मोहर मारि देलहुँ अहाँके कपार पर में अपन चरण के, आब ई चरण चिन्ह जे देखते गरुड़ जी तऽ कहत जी हमर गुरु भाई जी छिया। हाँ स्टंप मोहर भगवान नृत्य जे केलखिन से छाप भऽ गेलै। तैं देखबै अहाँ ओरिजिनल साँप सब जे होइ छै ओकरा मस्तक पर चेन होइ छै। लोक कहै छै भगवान के खराम, खराम पहिर के थोड़े नाचल हेतै, ओ चरण पादुका छी, चरण छियै, चरण के चिन्ह, चरण चिन्ह धारण करै छथिन वैष्णव संप्रदाय में जे भक्त सब होइ छथिन। ई चंदन की छियै? ई भगवान के चरण छियै, भगवान के चरण के प्रति भगवान के चरण चिन्ह मस्तक पर तैं देलखिन यज्ञोदानम तपो होम स्वाध्याय पितृतर्पणम ऊर्ध्वपुंड्रम बिना कार्यम निष्फलम भवति सर्वथा। कोनो भी यज्ञ, कोनो भी अनुष्ठान, व्रत, अध्ययन, हवन, पितृकर्म, देवकर्म यदि अहाँके मस्तक पर चंदन नहि अइ तऽ ओकर कर्मके फल अहाँके नहि भेटत। एहिमे तर्क लगेलासँ नहि होयवला छै। शास्त्र कहि देलखिन, कहि देलखिन। हाथमे कुश नहि अइ, ओ कर्मक फल पूरा समुचित नहि भेटत। शिखा नहि अइ, समुचित नहि फल भेटत। ई सब नियम छै महाराज। तैं मस्तक चंदन विहीन नहि हेबाक चाही, चानन अवश्य करी। चंदनस्य महत पुण्यम पवित्रम पाप नाशनम। चानन अवश्य करी, कनियोटा करी, चाहे सधवा होए, विधवा होए, चाहे नर होए, नारी होए, बच्चा होए, बूढ़ होए, जवान होए, मस्तक पर चंदन अवश्य हेबाक चाही। शिखा तिलक से विहीन से श्मशान सदृशम मुखम। जकरा मस्तक में शिखा बान्हल नहीं छै, मस्तक पर चंदन नहीं छै, ओकर मुख के दर्शन भऽ गेल तऽ श्मशान जे लोक जाइए से प्रायश्चित लागि जाइ छै। ओ प्रायश्चित केना छूटत? सूर्य भगवान के अर्घ देबनि तखन छूटत। तेषाम आदित्य अवलोकेन प्रायश्चितम समाचरेत। सूर्य भगवान के दर्शन करू तखन प्रायश्चित हैत। चानन अवश्य करबाक। दक्षिण भारत में जाके देखियौ तऽ बिना चानन केओ घर से निकलत, चाहे स्त्री हो पुरुष हो। काज बड़ होइ छै नीक काज से, आन काज में तऽ देखबै भगजोगनी सब लगा लेत लोग, ओहिमे लाज ताज नहि छै। 5000 रुपये किलो दै छै फेयर लवली, और टीवी में प्रचार दै छै 15 दिन लगाओ गोरा तन पाओ। हमर बिंदु भैया एक बेर महींस के लागल लगबा, कहलकै अगर तू गोर भऽ जेबह तखन हमहूँ लगायब। 15 दिन लगाओ गो। अरे महाराज, भगवान हमर अहाँके जे देलथि चमड़ा, ओ परमानेंट चमड़ा छै, ओ जे देलथि ओहिमे संतोष करू। गोर छी तैयो बढ़िया, कारी छी तैयो बढ़िया। गोर छथिन तऽ बलराम जी के पूजा होइ छनि, आ कारी छथिन हमर भगवान तऽ पूरा दुनिया दीवाना छनि। देखियौ तऽ सांवरी सूरत पे मोहन दिल दीवाना। तखन काहे का टेंशन भाई? जेहन भगवान मुंह देलथि ताहिमे संतोष करू। सुंदर छी, भगवाने के स्वरूप छी हम सब। मस्तक पर में चंदनस्य महत पुण्यम, पुण्य के प्राप्ति, पवित्रम पापनाशनम, पवित्रता के प्राप्ति, पाप के नाश होइ छै। तऽ भगवान ओहि कालियाना के उद्धार केलखिन, रमक द्वीप में विदा केलखिन। आइ जे भगवान के स्वरूप के दर्शन भेलनि गोपी सबके, आब तऽ गोपी सब और भगवान से प्रेम करे लगलखिन। भगवान केना प्राप्त हेता? तऽ कात्यायनी महारानी लगमे गेलखिन। कात्यायनी महामाये महायोगिन निधीश्वरी नंद गोप सुतम देवी पतिम मे कुरुते नमः। कात्यायनी दुर्गा महारानी के पूजा केलखिन अगहन मास में। भोरे भोर उठि के जमुना जी में स्नान कऽ के भद्रकाली के पूजा कऽ के मूर्ति बना के माटि के बालू के भद्रकाली प्रसन्न भऽ गेलखिन। कहलखिन 11 महीना के बाद श्याम सुंदर कन्हैया अहाँ सबके भेट देब। आब तऽ महाराज गोपी सबके ततेक आनंद भेलनि जे अपन कपड़ा खोलि जमुना जी में कूदि गेलखिन, खले कपड़ा ऊपर नग्न स्नान करे के लेल। तऽ भगवान के बड़ा कष्ट भेलनि कि स्त्री के नग्न स्नान नहीं करबाक चाही, स्त्री सचैल स्नान करैत। लेकिन जमुना जी के कष्ट हेतनि, वरुण देवता के कष्ट हेतनि, तऽ भगवान आबि कऽ जतेक कपड़ा रहै तकरा फॉल्ट कऽ कऽ सरिया कऽ भगवान कदम गाछ पर टाँगि देलखिन। कहलखिन गोपी साहब जिलोर खलाल भऽ जायत तऽ बाहर आबि जायब, कपड़ा अपन लऽ जायब, कपड़ा सरिया कऽ राखि देने छी। आब गोपी सबके बड लाज भेलनि जे हमसब अपराध केलहुँ। भगवान कहलखिन अपराध नहि, महाअपराध। नगन नहाब नीलज स्वभाव, नगन नगन नहाब नीलज स्वभाव, तुम सब ताई सहज अपना, तुम सब अपना, तुम सब ताही सहज अपना, तुम सब अपना। हमरा जा हम अहाँ करै छी, अहाँ देखियौ तऽ किनको नग्न वेश धारण केने भद्रकाली के रूप धारण करऽ पड़लनि, कियाकि विपरीत परिस्थिति रहे तो अनुकरणीय नहीं छै। ओ सबटा लीला अनुकरणीय नहीं छै, लेकिन भगवती जगदम्बा को देखियौ आब नग्न होय के परंपरा विदेश से आबि रहल छै महाराज, तऽ विदेश के लोक के लाज नहीं छै, लेकिन अपना सब एहिठमा नारी नाम भूषणम लज्जा। नारी के सबसे पैघ गहना की छियनि? कानक झुमका कंठहार नहि, पैरक पायल नहि, कहलखिन हुनकर गहना छियनि लाज। लाज यदि हटि गेल तऽ सभटा गहना समाप्त भऽ गेल। आओर लाज यदि रहै छै महाराज, सभटा गहना रहै छै। अपना सब ओहिठमा यदि कनिया मुँह उघार नहि देतै कतऽसँ लोक, से कहू तऽ? कनि कनियाके मुँह देखाउ तऽ कनि मुँह देखबै, कनि पाइ देबै, कनि गोर लगा तऽ जकर झाँपल रहो तकरे ने उघारि कऽ लोक देखतै। आ जे पहिलेसँ सिस्टम एकदम लागू केने आबि जाउ तखन ताहि दुआरे आब गोर लगा तोर नहि भेटै छै। आब सब सिस्टम अटकिया पड़ै छै। वएह दुआरे हम ई नहि कहि रहल छी जे अहाँके मर्यादा उल्लंघन भऽ जाय, स्वतंत्रता समाप्त भऽ जाय, लेकिन विदेशी कल्चरके अपना जीवनमे अपनाबै से पहिले अहाँ देखियौ हमर सबके भारतीय संस्कृति की सामान्य है की। विदेश के व्यक्ति सब आबि कऽ वृंदावन में, अंग्रेज कॉलोनी छै, विदेशी व्यक्ति सब चानन तिलक कंठी कऽ के साड़ी पहिरै छथि जे हुनकर एकटा अंग अहाँ कतौ नहि देख सकै छी। अपना सब ओहिठमा मल्लिका शेरावत के खानदान के लोक सब आबि गेलै अहाँके, स्थिति गंभीर छै। सब आइडल मानै छी ओकरा। जे देश में माँ भगवती सरस्वती के आइडल मानल जाओ, गंगा के, जमुना के, त्रिवेणी के, भद्रकाली के, पार्वती मैया के, जानकी जी, राधा रानी के जे जे वंश में जन्म ले वाली हम अहाँ छी, ले वाला छी, और हम अहाँ ओ करबै ओ विदेशक कल्चर के, ओकर ओकर सभ्यता के जेबै अपनाबै के लेल। जे सभ्यता पूरा संपूर्ण विश्व में विख्यात छै भारत देश के, और हम अहाँ जाइ छी ओतऽ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। आइ गोपी सबके लाज भेलै, गोपी सब कान पकड़लखिन जे जीवन में आब ई कर्म हम नहि करब। तऽ भगवान कहलखिन आब अपन कपड़ा लऽ जाउ, हम जाइ छी। 7 वर्षक अवस्था छनि भगवान के, 7 वर्ष में काम लीला की करथिन भगवान? 7 वर्षक बच्चा काम व्यवहार बुझते? आ गोपी सब कते अवस्था छनि? 150 वर्षक, 200 वर्षक, 250 वर्षक, 15 साल से लऽ के और 200 वर्षक गोपी सब छथिन। आ भगवान के अवस्था कतेक छनि? भगवान अखन 6 साल में छथिन। भगवान एला गाम पर, धीरे धीरे भगवान पैघ भेलखिन हैं। आंगन में देखलखिन 56 भोग बनैत। नंद बाबा से पूछलखिन बाबा की बात छियै, 56 भोग सब बनि रहल छै? कहलखिन लल्ला सुरपति पूजन करत तैयारी, सुरपति पूजन करत तैयारी, सुरपति पूजन करत तैयारी, सुरपति पूजन करत तैयारी, बालक जुबा जरठ नर नारी, बालक जुबा जरठ नर नारी, सुरपति पूजन करत तैयारी, सुरपति पूजन करत तैयारी। तो भगवान विरोध केलखिन। देवराज इंद्र के अभिमान आबि गेल रहनि, अभिमान में कई बेर अपना गुरु के अपमान कऽ देने रहथिन। तो भगवान कहलखिन अगर पूजा करबाक एहि दीन दुखी के पूजा करू, जे हमरा सबके एहिठमा याचना करै बहुत रास आशीर्वाद दै छै। एहि गैया के पूजा करू जे हमरा अहाँके दूध दै छथि, एहि गाछ छाया दै छथि, ईंधन दै छथि, फल फूल दै छथि। एहि सूर्य के पूजा करू, एहि चंद्रमा के पूजा करू, एहि धरती के पूजा करू, एहि किसान के जे हल छनि तिनकर पूजा करू। हम सब कृषक छी, भगवान कहै छथिन। अपना सब एहिठमा खुरपी के सेहो पूजा होइ छै, हर के पूजा, पालो के पूजा, उखड़ के पूजा, समाठ के पूजा, करछुल छोली कत्ता के पूजा। अपना सब अंगना में नहीं अरिपन बनायल जाइ छै कोन टाइम में? देवउठान टाइम में हरेक चीज के अरिपन बना के आंगन में पूजा होइ छै। एतऽ तऽ महाराज उपनयन में ढोल पीबी बजतै ताहिसँ पहिले ढोल पीबी के पूजा कयल जेतै, बांस कटबो ताहिसँ पहिले बांस के पूजा, खेत से धान काटि कऽ अनबै पहिले धान के पूजा, नवान्न जकरा कहै छियै नवका अन्न आनब खेत से पहिले हुनकर पूजा। जिनका से किछु प्राप्त है, एतऽ तऽ आमक गाछ में जाके बड़ी भात जाइ छै लोक दै लए, बस या जल लिअ बड़ी भात खाओ। एकर अर्थ की छै? जिनका से किछु प्राप्त भेल, जे हमरा देला से देवता छिया। दिव्यम वस्तु ददाति सह देवता, जे दिव्य दिव्य वस्तु प्रदान करे तो देवता भेला, आ देवता के पूजा होइ छै। ताहि दुआरे हरेक चीज के अपना एहिठमा पूजा कयल जाइ छै। जात के सेहो पूजा होइ छै, चूल्हा के पूजा होइ छै, हरेक चीज के पूजा कऽ, कियाकि सबमे देवते तऽ छथिन, आ देवता जतऽ छथि हुनकर पूजा होइ छनि। तऽ इन्द्र भगवान कुपित भऽ गेलखिन। सांबर तक मेघ के बजा के पूरा ब्रजमंडल कहलखिन डुबा दियौ। भयंकर मेघ गड़गड़ाहट ठनका खसऽ लगलै, भयंकर महाराज आंधी तूफान, सब ब्रजवासी सब भगवान के शरण भेलखिन हैं। कृष्ण कृष्ण महाभाग त्वन्नाथम गोकुलम प्रभु। भगवान कहलखिन चिंता नहीं करू, चलू जिनकर पूजा केलहुँ, जिनका 56 भोग देलियनि, जिनकर परिक्रमा केलहुँ, वएह कृपा करतै। जाके गोवर्धन पर्वत के उठा लेलखिन भगवान। एक तुक्ते केन हस्तेन कृत्वा गोवर्धनाचलम, कनिष्ठ का उंगली पर में भगवान बाया हाथ के कनिष्ठ का उंगली पर में गोवर्धन पर्वत को उठा लेलखिन। 7 दिन 7 राति जल नल योजना इंद्र भगवान के सब फेल भऽ गेल, एको बिंदु जल नहीं बचलै। अब एते पानि गेलै कतऽ से? ब्रजवासी के एते भयंकर पानि एलै तऽ बाढ़ि किया नहि एलै? एक बेर पार्वती मैया के इच्छा भेलनि जे कनि हमरा नीक नोथारी आनि देतहुँ। भोला बाबा के कहलखिन एकादशी के व्रत नीक नोथारी मतलब जे खूब खेथिन। अपना सब ओहिठमा सएह लोक बुझै छै जे एतऽ तक खेतो ठका के से बढ़िया नोतारी, आ जे कम खेलक से बढ़िया नोतारी नहि। अब अहाँके इच्छा है जे हम अपन जस प्रतिष्ठा द्वारे एक चंगेरा खुआ देबै, से जखन इमहर रहते जगह तखन अपना इच्छा अनुसार लोग खुआबै छै, से नहि हेबाक चाही। आपरू भोजन हेबाक चाही। आ कहीं ततेक खुआ देलियै जे फेर हुनका पीएमसीएच, तखन फेर एकादशी के पुण्य कतऽ जायत? पार्वती मैया कहलखिन हमरा कनि मोटगर डटकर कनि ब्राह्मण आनि दिअ। भोला बाबा बुझलखिन लेकिन माने लए तैयार नहि। अगस्त जी के नोत दऽ देलखिन। आतापी भक्षितो जेन बातापी च महाबलः समुद्रो शोखितो जेन सौम्य अगस्त्य प्रसीदतु। समुद्र के पीबै वाला अगस्त जी के नोत देलखिन। आइ पार्वती मैया के बुझा गेलनि हम अन्नपूर्णा छी से हाँ ब्राह्मण नोथारी लग में के सकत। बेलैत बेलैत पूरी ओंगरी दुखा गेलै। चंगेरा के चंगेरा जाबे में लऽ के जाइ छलखिन, अबैत ताबे में सहि जाय। ओ तऽ सीधे उठा के मुंह में दऽ दै छलखिन चंगेरा। कहलखिन स्वामी आब जान बचाउ हमर। कहलखिन हम नहि जान बचा सकै छी, अहाँके तऽ रहै जे मोटगर कनि ब्राह्मण तऽ लिअ। तखन भगवान के पुकार केलखिन। भगवान एकटा बटुक बनि गेलखिन। माताजी भिक्षाम दे। कहलखिन देखियौ एकटा और भूखर आबि गेलै। भोला बाबा कहलखिन हिनका बैसाउ जल्दी से, पहिले एकोटा पूरी दियौ ने हिनका पात पर में। हुनके सटा के पात दऽ के एकटा पूरी एकटा खा के कहलखिन आहा भरि गेल पेट, उठि गेलखिन। आब केओ बैसल छै और अचानक बीच में खा के केओ उठि गेलै, पात ओकर सटल छै तऽ उठनाइ बड़ा निषेध छै। अगस्त जी कहलखिन हे हम तऽ भूखले रहि गेलहुँ। भगवान ओ बटुक दिस तकलखिन तऽ भगवान भगवान अपन उठेला हुनका। अगस्त जी कहलखिन जे भोजन तऽ करेलथि पार्वती जी, आ पानि के पियात? कहलखिन अहाँ जहन खेलिए भरि संसारक ताक तऽ पानिओ तऽ ओहने पानि चाही, तऽ द्वापर में अहाँके हम पानि पियाब, चिंता नहि करू, अहाँ कनि राखू स्टॉक के खाली। द्वापर में जखन गोवर्धन पर्वत उठेलखिन तऽ ऊपर में अगस्त जी मुंह फाड़ि के अपन बैस गेला। ओ जे ऊपर से जल नल योजना एलै से सब गटक गटक गटकाई सब थाकि गेला। इंद्र सब शरण में एलखिन भगवान के। भगवान कहलखिन इंद्र हम अहाँ पर बड प्रसन्न छी। किया सरकार अहाँ तऽ बड़ तमसायल हेबै हमरा पर? नहीं नहीं, अरे अहाँ द्वारे जे ब्रजमंडल के समस्त ब्रजवासी के वरदान देने रही हम जे दर्शन देब, हमरा बुते तऽ नहि हेतै अंगने अंगने जेतहुँ एको दिन के तऽ कते दिन लगितै, लेकिन अहाँ जे केलिए ई काज आ एके बेर में सबके दर्शन भऽ गेलै। गनु जाने एक बेर बरद किनला तो जाकि डेग उठे उठेलखिन गनु का कते में बरद देलक? 10 टका। फेर आगू कते में बरद? 10 टका। गनु जी कहलथि जे गनु झा सोचला ई सबके जे हम बेरा बेरी जवाब दी तऽ कंठे फंसा लेब। हल्ला कऽ देलखिन हम बाघ के पकड़ के रखने छियो राहड़ के गाछ के, राहड़ के खेत में। पूरा गांव उनटि गेलै। ए गोनू झा बाघ पकड़ने छथिन, बाघ पकड़ने, चल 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 चल। पूरा गांव आयल। कहलखिन अहाँ सब एते रुकू हम बाघ कऽ लै छी बाहर। अनलखिन तऽ बरद। गोनू जी तऽ बरद छी? हाँ देखियौ बरद किनलियै हैं, एकर दाम छै 10 टका, दोबारा नहि पूछब केओ। एक ही साधे सब सदे। भगवान कहलखिन जे अहीं के कारण आइ जे छै से सबके हम दर्शन दऽ देलियनि हेँ। जाउ अभिमान जीवनमे नहि करब। अब ओहि दिनसँ महाराज समस्त ब्रजवासी सब भगवानसँ खूब लगन लगा कऽ प्रेम करऽ लगलखिन हँ। सब गोटे गोवर्धन जी के पूजा, तऽ गोवर्धन जी साक्षात भगवान के अवतार छिया। तऽ ब्रजमंडल में 3टा पर्वत छै। गोवर्धन जी भगवान विष्णु भेला, नंद बाबा के महल जे छनि ओ नंदेश्वर पर्वत पर में तऽ महादेव छथि, और राधा रानी के दरबार जे बरसाना में छनि, सीढ़ी पर चढ़ि के जे ऊपर जाइ छी ओ छथिन ब्रह्म पर्वत, ब्रह्मा जी छथिन। तीनू पर्वत छथिन, तीनू के पूजा होइ छनि। तो गोवर्धन जी द्रोणाचल पर्वत के बेटा छथिन। रामावतार में हनुमान जी हुनका वचन देने रहथिन, जखन पुल के निर्माण होइत रहे तऽ उठा के लऽ के जाइत रहे, लेकिन जखन पुल बनि गेलै तऽ हिनका राखि देलखिन मथुरा लगमे इनके। तऽ गोवर्धन कानऽ लगलखिन, हमरा तऽ राम जी के दर्शन नहि भेल। हनुमान जी कहलखिन कृष्णावतार में सबटा दर्शन हैत। तऽ जे केओ 7 कोस के गोवर्धन जी के परिक्रमा करै छथि, दंडवत करै छथि, दूध सब सेक करै छथि, हुनकर सबटा मनोकामना पूर्ण होइ छनि। और जे एक बेर परिक्रमा कऽ लै छथि हुनका 84 लाख में भटकऽ नहि पड़ै छनि। आजू कथा के एते विश्राम दै छनि। 56 भोग भगवान कयल छनि, 56 भोग तुलसी पड़ल, भोग लगा दियौ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और जे केओ 56 भोग गोवर्धन भगवान के दै छथिन हुनको समस्त मनोकामना के पूर्ति गोवर्धन भगवान करै छथिन। आइ जजमान परिवार के द्वारा 56 भोग बड़ा परिश्रम से गर्मी मास में लेकिन तैयार कयल गेलै ने। बड़ा सुंदर 56 भोग प्रसाद सब गोटे ग्रहण करब और सब गोटे ठाढ़ भऽ के आरती के दर्शन करी, भगवान के कीर्तन करें और बड़ा प्रेम से शांत भऽ के आरती लेलहुँ, तहिना सब लऽ के प्रसाद ग्रहण करू। गिरिराज धरन प्रभु तेरी शरण, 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 गिरिराज धरन प्रभु तेरी शरण। राधे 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 राधे। बोले प्रेम से गोवर्धन नाथ की जय हो, गिरधारी भगवान की जय हो, जय जय श्री राम राधे श्याम महाराज की जय। जय। बस एक दिन बच गेलै कथा, काल्हि सप्तम दिवस के कथा सब गोटे अवश्य श्रवण करी और आओ सब गोटे आरती। हे गिरधर तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यार तुमको रिझाऊं, आरती गाऊं प्यार तुझको रिझाऊं, तुमको रिझाऊं प्रभु तुमको बनाऊं, तुमको रिझाऊं प्रभु तुमको मनाऊं। हे गिरधर आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, मोर मुकुट तेरे शीस पे सोहे, मोर मुकुट तेरे शीस पे सोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे, एक छवि बने हारी जाओ, एक छवि बने हारी जाऊं, बाके बिहारी के आरती गाओ, बाके